ध्यान। नयन निरखे सब श्री भगवान, नयन निरखे सब श्री भगवान। कृष्ण को कीर्तन नित कीजे, आरती सब मिलके कीजे। भागवत चरित अमृत पीजे, आरती सब मिल के कीजे। याद जब चरितन की आवे, पुलक तन सगरो है जावे। प्रेम सब अंगन में छावे, भावन भक्त रहे भीजे। आरती सब मिल के कीजे। भागवत चरित अमृत पीजे, आरती सब मिल के कीजे। राधे कृष्णा राधे कृष्णा, कृष्ण कृष्ण राधे राधे, राधे श्याम राधे श्याम, श्याम श्याम राधे राधे, राधे कृष्ण राधे कृष्ण, कृष्ण कृष्ण राधे राधे, श्याम राधे श्याम, श्याम श्याम राधे। हरि बोल हरि बोल हरि बोल, हरि बोल हरि बोल हरि बोल बोल हरि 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 बोल। निताई गौर हरि हरि बोल। श्री सदगुरुदेव भगवान की की जय। हरिः ॐ। जगेन जगमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्न, तेहनाकं महिमानः सचन्द यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः। हरिः ॐ। ॐ सेवन्तकावकुलचम्पकपाटलाब्जे पुन्नागजातिकरवीररसालपुष्पे बिल्वप्रवालतुलसीदलमञ्जरीभिः त्वां पूजयामि जगदीश्वर मे प्रसीद। नानासुगन्धपुष्पाणि यथा कालोद्भवानि च पुष्पाञ्जलिर्मया दत्तं गृहान् परमेश्वर। ॐ हि समुद्रपुष्पाञ्जलि समर्पयामि। ॐ श्री साङ्गसायुध सवाहन सपरिवार भगवती श्री राधा कृष्णाभ्यां नमः। ॐ श्री पुराण सम्राट श्रीमद्भागवत महापुराणाय नमः। जय श्री राधे राधे। जय श्री राधे श्याम राधे। जय श्री राधे श्याम राधे। राधे। जय श्री राधे श्याम राधे। जय श्री राधे राधे। जय श्री राधे श्याम राधे। जय श्री राधे श्याम राधे। जय श्री राधे श्याम। जय श्री राधे राधे। जय श्री राधे श्याम राधे। राधे। हरि ओम तत्सत। नमः परमहंसा स्वादित चरण कमल चिन्ह मकरंदाय, भक्त जनमानस निवासाय श्री कृष्ण चंद्राय। ओम हंस भगवान समारंभां श्री निम्बार्क भगवान मध्यमां, अस्मदाचार्य पर्यन्तां वंदे श्री गुरु परंपरा। ध्येयं सदा परिभवग्नमभीष्टदोहं, तीर्थास्पदं शिवविरञ्चिनुतं शरण्यं, भृत्यार्तिहं प्रणतपाल भवाब्धिपोतं, वंदे महापुरुष ते चरणारविन्द। प्रहलाद नारद पराशर पुंडरीक, व्यासाम्बरीश सुख शौनक भीष्म दाल्भ्य, रुक्मांगदार्जुन वशिष्ठ विभीषणादि, पुण्यानिमान परम भागवता नमः। आनंदमानंद करम प्रसन्नम, ज्ञानस्वरूपं निज भावयुक्तं, योगीन्द्रमीड्यं भवरोगवैद्यं, श्रीमद्गुरुं नित्यमहं स्मरामि। वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च, पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो। श्री राधां कृष्ण स्वरूपां, कृष्णं राधा स्वरूपिणं, कलात्मानं निकुञ्जस्थं गुरुरूपं सदा। नमो ब्रह्मण्य देवाय गोब्राह्मण हिताय च, जगद्धिताय कृष्णाय गोविंदाय नमो नमः। गोविंदाय नमो। भक्त भक्ति भगवंत गुरु चतुर नाम बपु एक। इनके पद वंदन किए नाशहि विघ्न। श्री राधा मेरी स्वामिनी, मैं राधे जू को दास। जन्म जन्म मोहि दीजियो, श्री वृंदावन को। धर्म प्रोषित कैतवोत्र परमो निर्मत्सराणां सतां। वेद्यं वास्तवमत्र वस्तु शिवदं तापत्रयो। श्रीमद्भागवते महामुनिकृते किं वा परेरीश्वरः। सद्यो हृद्यवरुध्यते कृतिभिः शुश्रूषुभिस्तत्क्षणात्। यं प्रव्रजन्तमनुपेतमपेतकृत्यं द्वैपायनो विरह कातर आजुहाव। पुत्रेति तन्मयतया तर्वो विनेदो तं सर्वभूतहृदयं मुनिमानतोष। जय जय श्री राधारमन, जय जय नवल किशोर, जय गोपी चित चोर प्रभु, जय जय माखन चोर। सिय राम मैं सब जग जानी, करहु प्रणाम जोरी जोग पा। राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे। राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे। राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे। राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे। राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे। राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे। राधे कृष्ण राधे कृष्ण जय हो। कृष्ण कृष्ण राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे। राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे। राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे, राधे कृष्ण राधे राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे। राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे, श्याम राधे श्याम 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 राधे राधे। राधे कृष्ण राधे एक क्षणके लेल आबि कऽ रुकलनि, तैं ओहि जगहके नाम छै नैमिषारण्य। अरण्य मने जंगल सेहो अछि, निमिष मने समयके जे एकटा पल छियै, समयके जे एकटा ज्ञान होइ छै लोकके, जेना सेकेंड, मिनट, घंटा ई सब हमरा जोड़ै छै, तेना संस्कृतमे निमिष क्षण होइ छै। निमिष, निमिष दंड भरी एक बारह। तऽ कहलखिन जतऽ एक एक क्षण जाहि जंगलमे व्यर्थ नहि जाइ छै, सदैव भजने लोक करैत रहैए, सत्संग करैत रहैए, ओहि जंगलके नाम छै नैमिषारण्य। अरण्य मने वन होइ छै, जेना वृंदावन, तऽ वृंदारण्य सेहो कहि सकै छियै। वृंदारण्यम स्वपद रमणम प्राविशद गीत कीर्ति बरहा पीडम नटवर बपुः। अरण्य मने जंगल होइ छै। तऽ ओहि जंगलमे बैस कऽ सूत जी महाराज व्यासपीठ पर मे शौनक इत्यादि 88 सहस्र ऋषि मुनि महात्मा के एक आधटा श्रोता नहीं छथिन, कतेक श्रोता? 88,000 श्रोता। सोचियो, ओतऽ एक चुई शब्द नहीं भऽ रहल छै, कियाकि वास्तविक में सब पिपासी छै, पिपासु सिद्ध छै। अहाँके कोनो चीजके यदि प्राप्ति करबाक रहै छै तऽ लोग रोदोमे लाइन लगेने रहै। अखन मोदीजी आयल छलखिन बगलेमे, विदेशर स्थानके बगलमे, रौदोमे पटपटाइत लोक राजे टोल टैक्स लगमे गाड़ी लगा कऽ पैदल, आशा मे जे किछु भेटबे करत। संसारक आशा वाला सामग्री में लोग खूब ध्यान दै छै, आ जाहिमे जन्म जन्मांतर सार्थक हेतै ताहिमे लोक ध्यान नहि दै छै। अरे भाई, तऽ एना हेबे करतै, आइ नहि हेतै तऽ काल्हि फेर हेतै। लेकिन भऽ सकै यदि एतऽ यदि ध्यान नहि देबै तऽ अंत्योदय गड़बड़ा जायत, इंदिरा आवास गड़बड़ा जायत, पैखाना नहि भेटत। लोक कहैत रहै छै, मुखिया जी हमरा पैखाना कहिया देबै, पैखाना के पाइ। ई कहते ने शौचालय शौचालय दऽ दिअ हमरा, पाइ कहिया भेटतै। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। लेकिन सब अपन अपन रस्म लागल रहै छथि, सबके अलग अलग व्यक्तिके सोच छै, अलग अलग विचार छै। लेकिन जे भगवानके भक्त छथिन, शौनक जी महाराज कहै छथिन, अश्वत्थाम्नोपसृष्टेन ब्रह्म शीर्षणोरुतेजसा उत्तराया हतो गर्भ ईशेना जीवितः पुनः। अश्वत्थामा जे ब्रह्मास्त्र चलेलै तो सामान्य नहीं रहे, गर्भ नष्ट भऽ गेल रहे, लेकिन भगवान पुनः जीवित कऽ देलखिन ओहि बच्चा के। गर्भ में जे बच्चा रहे से नष्ट भऽ गेल रहे, 10 मुक्का मारि दो पेट पर तऽ बच्चा मरि जेतै। आ जे पूरा दुनिया के जरबे वाला ब्रह्मास्त्र आ से यदि ककरो माँ के कोख पर चला देल जेतै तऽ ओकर बच्चा बचतै? मायो नहि बचतै। लेकिन गर्भस्थ शिशु मरि गेल रहथि, लेकिन भगवान पुनः जीवित कऽ देलखिन। ईशेना जीवित पुनः तस्य जन्म महाबुद्धे कर्माणि च महात्मनः निधनम च यथैवासीत् से प्रेत्य गतवान यथा। और वो बच्चा पुनः जखन जन्म लेलथि तो महाज्ञानी सुखदेव जी महाराज के मुखारबिंद से भागवत कथा सुनि के परम गति के प्राप्ति केलथि। से हम ई बूझऽ चाहै छी जे हुनका भागवत सत्संग केना प्राप्त भेलै। तदिदम श्रोतिमिच्छामो कथितुम यदि मन्यसे। हे सूत जी महाराज, यदि अहाँके ई बात नीक लगैत हुए तऽ हमरा सबके उत्तर दिअ, कियाकि हमसब बड़ा श्रद्धासँ बैसल छी एतऽ। जाबे जीवनमे श्रद्धा नहि हैत कोनो चीजके प्रति, ताबे व्यक्तिके मनमे विश्वास प्रकट नहि होइ छै, ओहिसँ लगाव नहि होइ छै। श्रद्धा हेबाक चाही। श्रद्धा बिना धर्म नहीं होई, बिनु मही गंध की पावे को। राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे, राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे, राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे, राधे राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे। राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे। राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे। राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे। राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। जय हो। सूत जी महाराज कहै छथिन, जखन महाराज परीक्षित के जन्म भेलै, भगवान हुनकर रक्षा केलखिन गर्भ में जाके, तऽ मातु गर्भगतो वीर सौ तदा भृगुनंदन ददर्श पुरुषम कंचे दह्यमानोस्त्र तेजसा। हे सौनक जी महाराज, उत्तरा महारानी के कोख में जखन महाराज जखन परीक्षित पर में ब्रह्मास्त्र चलायल गेलै, अश्वत्थामा चलेलखिन, तो बच्चा देखै छथिन जे बड़का भारी अग्निबाण हमरा देह पर आबि रहल है हमरा मारै के लेल, और वह काल में आँखक सामने में एकटा ज्योतिर्मय पुरुष भगवान प्रकट भऽ गेलखिन। अपिच्य दर्शनम श्यामम, भगवान श्याम रूप धारण केने सामने में प्रकट भऽ गेलखिन माँ के कोख में। उत्तरा महारानी प्रार्थना केलखिन, पाहि पाहि महायोगिन, हमर भले प्राण चलि जाय लेकिन हमर बच्चा के रक्षा करू। भगवान कहलखिन बच्चा से मोह किया है? कहलखिन बच्चा से मोह नहीं, से तो मोह संसार से नहीं है। जे दिन पति चलि गेला ते दिन सब मोह टूटि गेल। लेकिन वेद व्यास भगवान आबि कऽ कहलथि ई बच्चा अहाँके वंशके धरोहर छी, ई बच्चा पर मे अहाँके पूरा वंश डिपेंड करैए, और जे वंश के रक्षा के लेल 18 दिन तक अहाँ सारथी बनि कऽ अर्जुन के रथ चलेलियनि, अगर ई बच्चा बचबे नहि करते, वंश बचबे नहि करते, तऽ महाभारत युद्धे भऽ की हेतै तखन? ताहि दुआरे भले हमर प्राण चलि जाय लेकिन हमर बच्चा नहि मरबाक चाही। तऽ भगवान पहुँच गेलखिन। भगवान के सुंदर श्याम शरीर छनि, बिजली के समान चमकैत पीताम्बरी भगवान धारण केने छथि, और मस्तक पर में कहलखिन तप्त कांचन कुंडलम, सोना के तुरंत आगि में देल जाओ बाहर निकालल जाओ ओहि कला में चमकैत रहै छै, तेहने सोना के कान के कुंडल, मस्तक पर मुकुट शयन, और परिभ्रमंतम उल्काभ्याम भ्रामयंतम गदाम मुहु। जेना दीपावली में लोग ऊक फेरैत रहै छै, हुक्का लोली घुमबैत रहल बच्चा, गेनी और डोरी लागल रहै छै, घुमबैत रहल चक्र जकाँ। गेनी नहि होइ छलै, आगि लगा कऽ घुमेलक, तहिना भगवान गदा के घुमबैत रहथिन बार बार ओहि बच्चा के चारू दिस। बच्चा छै ने सामने में, एना एना भगवान घुमैत रहथिन। और अस्त्र तेज स्वगदया, अपन गदा के प्रभाव से ओहि ब्रह्मास्त्र के ज्वाला के भगवान शांत कऽ देलखिन। निहारमि भगोपति, जेना भगवान सूर्य के किरण धुंध के नष्ट कऽ दै छै, जाड़क मास में धुंध भोरे भोर नहि भऽ जाइ छै, और जाकि सूर्य भगवान के प्रखर किरण प्रकट भेल तऽ धुंध समाप्त भऽ जाइ छै, कोहरा समाप्त भऽ जाइ छै, तहिना भगवान वही ब्रह्मास्त्र के तेज के शांत कऽ देलखिन। आब बच्चा जखन जीवित भेलै तऽ बच्चा सोचै छै यह कौन है जो हमारी रक्षा करने आ गया, कियाकि हमरा पर तखन ब्रह्मास्त्र आबि कऽ हमरा जड़बैत रहै, और ई एक उठा के देखै छियनि हुनका कतेटा के भगवान के लंबाई चढ़ाई छै, अंगुष्ठ मात्र ममलम स्फुरत पुरट मौलिनम अपिच्च दर्शनम श्यामम तडित वासस समच्युतम। एक उठा के भगवान के शरीर छै, मात्र एक उठा के। भगवान रक्षा कऽ के बाहर निकलि गेलखिन। आ ओ बच्चा माँके पेटेसँ भजियाबऽ लगलनि जे ओ के रहथि। दर्शन तऽ हमरो अहाँके देने छथि। गरुड़ पुराण के अनुसारे और श्रीमद् भागवतो में देलखिन हँ कपिल उपाख्यान में कि हरेक जीव मनुष्य जखन माँ के कोख में रहै छै तऽ 6 महीना के बाद 7म महीना जखन प्रारंभ होइ छै तऽ बच्चाके सबटा 100 जन्मके ज्ञान प्राप्त भऽ जाइ छै, 100 जन्मके। आओर ओहि कालमे भगवान दर्शन दै छथिन। जखन ओ कष्टसँ व्याकुल भऽ कऽ बच्चा पुकार करै छनि भगवानके, हमर रक्षा करू सरकार, हमर रक्षा करू, तऽ भगवान प्रकट होइ छथिन ओहि कालमे। भगवान कहै छथिन जे अहाँ तऽ जन्म जन्मांतर से अहिना भटकि रहल छी और अहिना हमरा पुकार करैत रहल। आइ कोनो नवका ई बात नहि है। तऽ नहि, एहि बेर जे हमर रक्षा कऽ देब अहाँ, एहि माँके कोख रूपी नरक से जे बाहर कऽ देब, पेटमे 9 महीना बच्चा उल्टा लटकल रहै छै, बाहर जाके हम बड भजन करब अहाँके, अहाँके हम खूब नाम लेब, एक एक सांस पर अहाँके नाम लेब, हम हमरा बाहर निकालि दिया। और एहि बेर हम ओ काज करब जे दोबारा कोनो भी मायके कोखमे हमरा नहि जाय पड़े। बहुत बेर मायके कोखमे गेलहुँ, मच्छरो तऽ तहिना हरेक जीवके तऽ महाराज माँके माध्यमसँ जन्म होइ छै संसार। अहाँके हम वचन दै छी, श्वास श्वास पर हम डेग डेग पर नाम लेब। भगवान कहै छथिन ई कोई सब दिन का ती झूठा है, 84 लाख जोनी से तहिना ठकैत हमरा आबि रहल है। तैयो भगवान भगवान छथिन, दया लगलै ने, अपन निकालि देलखिन। और निकाललाके के बाद तऽ हम अहाँ कते भजन करै छी से अपन रातिमे सुतलमे विचार करबै बात के। भगवानक नाम कतेक लै छी हम, दुनियाके दाढ़ीके चक्करमे कतेक समय दै छियै से जाके देखियौ भाई। बादमे जखन विपत्तिके पहाड़ टूटत तखन भगवानके शरणमे जेबै तऽ भगवान कहै छथिन ई अनेरो झूठेके हमरा लगमे काने लए आयल है, इग्नोर कऽ दै छथिन अहाँके। मानि लिअ अहाँके केओ गार्जियन छथि, गार्जियन अहाँके शिक्षा दऽ रहल छै, गार्जियन अहाँके शिक्षा दऽ रहल छै और गार्जियन के बात अहाँ नहि मानबै तऽ कते बेर ओ चांस अहाँके देता। अपनो माता पिता यदि संतान अनुकूल नहि होइ छै तऽ विश्वास टूटि जाइ छै, चेला अनुकूल नहि हो तऽ विश्वास टूटि जाइ छै। विश्वास कते दिन करतै लोक? अपना पति पर से लोकके विश्वास टूटि जाइ छै, आन तऽ छोड़ि दियौ। यदि पत्नी अनुकूल नहीं हो पति के तो ठीक से लोग जीवन में निर्वाह करे है, खुटा से बान्हल रहे छै तऽ अपन गाय बरद के लोग तऽ दैते छै चीज, सानी तऽ लगबैए पड़ै छै, लेकिन प्रेम नहीं रहै छै हृदय से। संबंध में यदि वास्तविक में अनुकूलता नहीं हो तो खुटा से बान्हल रहू, ठीक छै। आधार कार्ड पर में रहत जे हाँ ई हमर छिया, राशन कार्ड पर में नाम रहत जे हमर छिया, लेकिन हृदय रूपी कार्ड पर में ओ नाम समाप्त हो जाइ छै। तऽ भगवानो सएह बात कहै छथिन जे हम तऽ प्रेमक भूखल छी भाई, हमरा कोनो आधार कार्ड से थोड़े मतलब है। राम ही केवल प्रेम पियारा, जानी लेहु जो जाननी हारा। भगवान से प्रेम कऽ लिअ, भगवान से प्रेम करबनि तऽ ओकर अहाँके फल भेटत, जीवन में परम शांति भेटत। परम शांति हुनके शरण में जाके भेटै छै। जेना बच्चा कतबो खला लिया बाजार हाट खरिहान दलान छत पर, लेकिन जाबे ओकरा माँ के कोख कोरा नहि भेटै छै ताबे ओकरा परम शांति नहि भेटै छै। दुनिया में कतबो केओ मानते महाराज, लेकिन जाके बच्चा अपना माय के देखते अहाँके बड़ मानदान करे वाला रहै छै, माय के देखे देरी कूदि जायत। ठीक तहिना एक न एक दिन तऽ भगवाने लगमे जाके कुहरै लए जायब, तऽ ताहिसँ बढ़िआँ पहिले किया ने हुनका चरण शरण ग्रहण कऽ लेब। तऽ हुनका बार बार जाके कहबनि जे हमर कपार बढ़िआँ नहि देलहुँ, तऽ हमर घर बढ़िआँ नहि देलहुँ, तऽ विपत्ति दऽ देलहुँ, एहन किया लिखलहुँ, कोना के लिखलहुँ बाबा हमरो कर्म गति हो। अनेक प्रकार से लोग भगवान के कहै छथिन। जीवन में विपत्ति के अलावा तऽ हुनका किछु सुनै लए भेटते नहि छनि। भगवान भले कतबो नीक करथि, ई केओ नहि कहतनि जे चॉकलेट बड़ सुन्दर देलहुँ, घर बड़ सुन्दर देलहुँ, कनिया बड़ सुन्दर देलहुँ, बेटा बड़ सुन्दर देलहुँ, घरारी बड़ सुन्दर भेटल। एकर जस प्रशंसा तऽ हुनका लिखल छनि नहि, अजस लिखल छनि। राजाके सब दिन अजसे रहै छै, राजाके जस नहि भेट सकैए, राजाके कखनो जस नहि भेटै छै। आओर एकटा आओर बात छै, राजाके नरक जाय पड़ै छै, कियाकि ओ सर्वविद महाराज सभक कल्याण नहि कऽ सकैए, तऽ केओ ने केओ गरीबते रहै छै। तऽ भगवान कहै छथिन जे अहाँ जे हमरा गछै छी, हम नाम लेब से लेबै ठीके, वास्तविकमे धाँ लेबै। आ जाकि बाहर अबै छथिन तऽ बच्चा कानि कऽ कहै छथिन, कहाँ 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 कहाँ। इएह आवाज रहै छै ने बच्चाके। बच्चाके स्वर सुनियौ, कहत कहाँ किछु नहि केने रही हम प्रतिज्ञा प्रतिज्ञा। भगवान कहलखिन कोनो बात नहि, एक दिन फेर दोबारा इएह घाट पर मे भेंट हेता दुनू गोटे। दू टाइम तऽ भेंट हेबे करता, जन्मत मरत दुसह दुख होई। जन्म वाला घाट पर बचि गेला, मरे वाला घाट पर मे अखन बाकी छै। ताहि दुआरे समय रहैत व्यक्ति कर्तव्य छै भगवान के शरणागत भऽ जाय। परीक्षित के जन्म भेला पर युधिष्ठिर जी महाराज खूब बधैया मनेलथि। महर्षि धौम्य, कृपाचार्य इत्यादि ब्राह्मण गण सब को मंगल वाचन जात कर्म संस्कार केलखिन। प्रादात स्वन्नम च विप्रेभ्य प्रजा तीर्थे स तीर्थवित। जाबे बच्चा के नाल छेदन नहीं भेल रहे, पूरैन जे होइ छै माय के पेट से पूरैन लऽ के जे बच्चा आबै छै, ओ नाल छेदन जाबे नहि होइ छै ताबे अशौच नहि लगै छै, मायो बाप के अशौच नहि लगतै। तऽ नाल छेदन जाबे नहि भेलै हँ ओहि समय के नाम छै प्रजातीर्थ काल। यावन्न छिद्यते नालम तावन नापनोति सूतकम, छिन्ने नाले ततः पश्चात सूतकम च विधीयते। लेकिन जाबे नाल नहि कटेतै ताबे अशौच नहि लगतै, नाल कटि गेलै अशौच लागि जेतै। एहि समय के नाम छै प्रजा तीर्थ काल। और प्रजा तीर्थ काल में जे कोनो दान कयल जाइ छै ओ अक्षय भऽ जाइ छै। जेना अक्षय तृतीया में किछु कर्म करू तऽ अक्षय भऽ जायत, तहिना बच्चाके जन्म होइत देरी, बच्चा जन्म भेलै सुनलियै, मनमे संकल्प कऽ लिअ 1 किलो तिल दान करब, तऽ पूरा जीवनमे जते तिल दान करब, रोज रोज अगर केओ करय, 100 वर्षक आयु होय ककरो और 100 वर्ष तक केओ तिल दान रोज कराय 1-1 किलो के, ओ एके दिन में फल ओकरा प्राप्त भऽ जेतै। एकटा वस्त्र दान करब, माने जे चीज के कामना हो आ ओ व्यक्ति करे तऽ कहलखिन महाराज ओ अक्षय भऽ जाइ छै। पुत्रे जाते व्यतिपाते दत्तम भवति चाक्षयम। संतान के जन्म लेल पर में जे लोग दान करै छै तऽ ओ अक्षय भऽ जाइ छै। अक्षय मने नष्ट नहि होइ छै। बच्चा जखन जन्म लेलखिन तऽ ज्योतिषी जी सब आबि कऽ, विद्वान सब आबि कऽ बच्चा के नाम रखलखिन। तस्मान नामा विष्णुरात इति लोके बृहच्छ्रवा। हिनकर टीपन के नाम राखल गेलनि विष्णुरात। विष्णुरात मने भगवान के द्वारा ई रक्षित छथि, तैं हिनकर नाम विष्णुरात हेतनि। भविष्यति न संदेहो महाभागवतो महान। अहाँके बच्चा परम भागवत हेता। परम भागवत मने परम भक्त हेता। हे राजन, ये मनु जी महाराज के समान तेजस्वी, इक्ष्वाकु जी के समान तेजस्वी, राम के समान, कृष्ण के समान, महादेव के समान, ब्रह्मा जी के समान अलग अलग जे गुण छनि हिनकर सबके से गुण हिनको में हेतै। धृत्यावली समह, राजा बलि के समान धैर्य, राजा बलि के समान हेतै। कृष्णे प्रहलाद इव सदग्रह, प्रहलाद जी के समान कृष्ण के प्रति निष्ठा हेतनि, भक्ति हेतनि। निष्ठा केहन हेबाक चाही? प्रहलाद जी के समान। अजय तऽ प्रहलाद जी के नाम किया लेलखिन? भक्ति केहन हेबाक चाही, आस्था केहन हेबाक चाही? कहलखिन एहन हेबाक चाही जे संसार के भले केहनो दुर्घटना भऽ जाओ, भगवान के प्रति आस्था नहीं डगमगेबाक चाही। प्रहलाद जी महाराज के कतेक कष्ट भेलै। अपन पिता कष्ट देलखिन, जहर पियलखिन, खोलैत तेल के कराम में बैसा देलखिन, पहाड़ पर से खसबेलखिन, समुद्र में डुबेलखिन, हाथी से कुचलवा देलखिन, सिंह के आगा में दऽ देलखिन खाय के लेल, पूरा अंग अंग में कांट भोंकि देलखिन, होलिका दीदी आगि में लऽ के बैस गेलखिन, सांप बिच्छू से कटवायल गेलै, हजारों सांप देह पर में चढ़ गेलै, लेकिन प्रहलाद जी महाराज भगवान के नाम जप कर रहल छै तो भगवान के प्रति कनियो हुनकर मन के भाव नहीं समाप्त भेलै। एते कष्ट भऽ रहल है, आइ कनिये एक रति इम्हर उम्हर हो तो की पूजा करब, भगवान तकिते नहीं छै। मनुष्य जीवन सामान्य जीवन नहीं छै, एहिमे बहुत परीक्षा देबऽ पड़ै छै व्यक्ति के। ओहिना मनुख लोक नहीं बनै छै। 84 लाख जोनीसँ अहाँ पुण्य प्राप्त कऽ के मनुख बनलियै आ मनुख बनलियै तऽ परीक्षा नहि देबै? परीक्षा देबऽ पड़त, तखने ने देवता बनबै महाराज। अहाँ आ नहि यदि भटकि गेलहुँ, अहाँ कुकर्म करू, काल्हिसँ दुख अहाँके समाप्त भऽ जायत। कुकर्म प्रारंभ कऽ दियौ, जीवनमे कोनो परीक्षा नहि देबऽ पड़त। आओर सत्कर्म करबै तऽ अहाँके परीक्षा देबऽ पड़त। आतंकवादीके कोनो एग्जाम देबऽ पड़ै छै? चोरके एग्जाम देबऽ पड़ै छै? डकैतके एग्जाम देबऽ पड़ै छै? लेकिन जे बढ़िया विद्यार्थी हेतै, ओ यूपीएससी के एग्जाम देतै, बीपीएससी के एग्जाम देतै, सीए के एग्जाम देतै, मेडिकलमे बैसतै, नीटमे बैसतै। जे बढ़िया विद्यार्थी सएह ने। आ जे बढ़िया नहि हेतै, चोर डकैत हेतै, ओ बौआइत रहतै। ओकरा तऽ एतेक नहि हेतै जे हमरा चारू दिससँ लोक ठाढ़ अइ, गार्ड सब, ई ढङ्गसँ लिखैयो नहि दैए, उल्टा दैतियै, लिख दैतियै। तऽ मनुष्य जीवनमे बहुत रास व्यक्तिके परीक्षा देबऽ पड़ै छै। प्रहलाद जी महाराज कहियो एको दिन जीवनमे नहि कहलखिन जे भगवान हमरा संगे अन्याय किया कऽ रहल छै, एतेक नाम लै छियै ने तखन एतेक हमर हमरा एतेक कष्ट भेटै। एको बेर नहि कहलखिन। तैं कहलखिन जे राजा अथी प्रहलाद जी के समान हिनकर गुण हेतै। आ परीक्षितो के जखन श्राप पड़लनि तऽ एको बेर भगवान के कंप्लेन केलखिन? जे वंश में भगवान रथ चलेला ते वंशक बच्चा के से भगवान श्राप दियवा देलखिन। हमरा अहाँके जीवन में ध्यान दियौ, प्रेम से कहियौ राधे राधे। अपन कैल कर्मक फलस्वरूप सुख और दुख व्यक्ति के प्राप्त होइ छै। काहू न को सुख दुख कर दाता, निज कृत कर्म भोग सब भ्राता। शास्त्र कहै छथिन, अवश्यमेव भोक्तव्यम कृतम कर्म शुभाशुभम, ना भुंक्तम चीयते कर्म कल्पकोटि शतैरपि। आए दही खेबे हम, 10 दिन का बाद सर्दी पकड़ते हो। अब सर्दी धरते तो कहबे वो देख लगते हैं सर्दी भऽ गेल। खेने तऽ रहिए 10 दिन पहले। 40 दिन लगै छै दही के पचबै में शरीर के, सामान्य बात नहीं छै। दही एहन चीज छै, एकटा मांस के टुकड़ा के पचबै में 40 दिन लगै छै। अब अहाँ आइ खेलिए अन्न, 40 दिन का बाद भस के रिएक्शन करते। ठीक तहिना यदि पूर्व जन्म पाप के लिए तऽ एहि जन्म में आबि के रिएक्शन करते हो। जन्म जन्मांतर के बात छी। तऽ कहबै दोसर कऽ देलक, केओ नहि कऽ देलक, अपने कयल। राजा परीक्षित के श्राप लगलनि, एको बेर भगवान से नहि। सदैव की कहै छथिन? हम भाग्यशाली छी, भगवान हमरा पर कृपा करू। ओ बुझि गेलखिन जे परीक्षित धर्म नहि कऽ रहल है, एकरा रास्ता पर अनबाक। गाय महींस बरद रोड पर चलैत रहै छै आ चलैत चलैत देखबै एक आधटा इम्हर उम्हर भागि जायत कि दै छै चरवाहा लाठी, उठबै छै, हल्का मारलक कि सीधे रास्ता पकड़ि लेलक। तो महींस की कहते जे चरवाहा के दुश्मनी छै हमरा से? नहि, ओ सही रास्ता पर देखबै दुआरे लाठी उठेने छै। धिया पुता गड़बड़ भेल, कहियो काल कान कनि दऽ देलक गार्जियन, कनिए रिमोट घुमेलक एना, बस सही रास्ता पकड़। एकर अर्थ की छै? हृदय से प्रेम नहि छै? छै। कान कनेठी जरूरी रहै छै, कियाकि सही रास्ता पर जखन वएह बच्चा आबि जेतै तखन ओकरा गर्व होइ छै बच्चा पर। कुम्हार देखबै घैला बनबै कालमे खूब ठोकै छै करकरा के। और एहि कालमे यदि माटि कहतै जे हमरा एकरासँ दुश्मनी छै, तऽ तखन ओ नीक घैला नहि बनतै। सुन्दर रोटी बनबैके लेल आटाके खूब गूँथऽ पड़ै छै, मुकियाबऽ पड़ै छै ओकरा। और यदि नहि मुकिएबै तखन ओ सुन्दर रोटी अहाँके नहि हैत। ठीक तहिना जीवनो चक्र तहिना छै। भगवान जकरा मानै छै, अच्छा, जकरा लोक मानतै तकरे ने शासनो करतै। भाय, अहाँसँ हमरा नहि कोनो सम्बन्ध है तऽ अहाँके हम किया किछु कहै लए जायब? आ जकरासँ वास्तविकमे सम्बन्ध भऽ जाइ छै तऽ लोक उचित अनुचित बात कहै छै। तऽ भगवान कहै छथिन, मनुष्य तऽ हमर अपन छी, छी तऽ 84 लाख सबटा हमरे छी, लेकिन मनुष्य ओहिमे हमर सबसँ उत्तम संतान है। तऽ जे उत्तम संतान है तकरा तऽ महाराज कनि ओकरा पर ध्यान तऽ देबऽ पड़तै। तैं ध्यान देल जाइ छै। एष दाता शरण्यस्य था ह्योसी नरः शिवि। दानी में राजा शिवी के समान हेता, ब्राह्मण के भक्ति में राजा राम के समान हेता, धनुर्धारी में अर्जुन के समान और गदाधारी में भीम के समान, आश्रय दे में हिमालय के समान, पराक्रमी में सिंह के समान, सहनशीलता में मैं बाप माता पिता के समान। एहन सहनशील हेता जे जेना माता पिता सहनशील होइ छथिन। संसारमे माता पितासँ पैघ सहनशील केओ नहि होइ छै। और समत्व भावमे ब्रह्मा जी के समान हेता, कृपालुतामे शंकर के समान हेता, और हिनकामे जे सद्गुण हेतनि ताहिमे कृष्ण के समान हेता। मने एतेक रास गुण परीक्षित के छनि, लेकिन हिनका से एकटा अपराध हेतनि जे शमिक ऋषि के अपमान भऽ जेतनि, जाहिके लेल श्राप पड़तनि, तक्षक नाग आबि कऽ डसथिन। लेकिन ओहिसँ पूर्व परम ज्ञानी सुखदेव भगवान आबि कऽ हिनका भागवत सुना कऽ कल्याण कऽ देथिन। भागवत सुनलासँ 7 दिनमे कल्याण होइ छै। ई भागवत 7 दिन लए किया बनलै? 9 दिन, 10 दिन, 12 दिन के लेल किया नहि बनलै? कहलखिन 7 दिन के लेल एहि दुआरे बनलै जे सप्ताह 7 दिन का होइ छै। रवि, सोम, मंगल, बुध, बृहस्पति, शुक्र, शनि, फेर रवि आबि गेलै। ई 7 दिन का सप्ताह भगवान बनेलखिन। 7 दिन में जन्मो भेनाइ छै, 7 दिन में मरनाइयो छै। हम जे दिन मरबै ओहि दिन रवि, सोम, मंगल, बुध, बृहस्पति, शुक्र, शनि, रवि रहत, अलग से तऽ डे नहि बनतै। एहि 7 दिन में मरनाइ छै। जन्मलियै तखनो 7 दिन में, बीच में जन्मलियै। तऽ भगवान कहलखिन अगर जीवन में 7 दिन अहाँ हमरा दऽ देब, 100 वर्षक औरदा हम अहाँके देलहुँ, या 60 वर्षक, या 40 वर्षक, या 30 वर्षक, ओहिमे अगर 7 दिन केओ मनके चित्तके मारि के, ई नहि जे बैसल बैसल बीचमे गप्पो भऽ रहल छै, बहिन साड़ी तऽ बड़ नीक छै, सरसोपाही चौक पर सनलखिन, से सब छोड़ि कऽ बुढ़िया सबके आओर बेसी गप होइत रहै छै। भरि जीवन तऽ गपे केलकै, तैयो गप कऽ लै छै बीचमे। हमर सरकार कहै छथिन झुकनी वाली बुढ़िया सब कथोमे आबि कऽ कर गप नहि बंद हेतै। बोलिए प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय हो। प्रेम से कहियो राधे राधे। राधे राधे। गोधिया सबके एकठाम नहि बैसबाक चाही, एक हाल में अलग अलग बैसी। हाँ, संगी साथी लग बैसब तऽ झुलरि खेलाइत रहू। एहि तरहे प्रहलाद, एहि तरहे राजा परीक्षित के विषय में कहलखिन। सही श्लोके विख्यात परीक्षित इति यत प्रभु। हिनकर नाम परीक्षित राखल गेलनि। परीक्षित एहि दुआरे जे सबके मुंह चेक करै छथिन। जे माँ के कोख में जन्म देने रहे तो गेलखिन कतऽ, मने भगवान के बच्चे से भजियाबऽ लगलखिन। बच्चा में जखन परीक्षित जी के खिलौना देल जाइ छलनि खेलाय लए, बौआ ई रथ छियै पर चढ़ू, ई गेंद छी, ई कबूतर छी, ई मेना छी, ई तोता छी, ओकरा सबके छोड़ि कऽ चलि जाइ छलखिन, भगवान के मूर्ति उठा कऽ खेलाय लगै छलखिन परीक्षित जी। बैट बॉल गुड्डा गुड़िया से मतलबे नहि रहे, मतलब रहनि भगवान से, कियाकि माँ के कोखे में हुनका परम ज्ञान प्राप्त भऽ गेलै। जे उत्तरा महारानी के बेटा, वीर अभिमन्यु के बेटा और अर्जुन सनक धर्मात्मा व्यक्ति के तो बचपने से भगवान में लागल रहे छै, भगवान के संगे खेलै छै, भगवान के संगे सुतै छै, भगवान के खुआबै छथिन बच्चे से, ई खेल करै छै। एहि तरह महाराज युधिष्ठिर जी महाराज खूब शांतिपूर्वक धर्मपूर्वक शासन केला। 3 टा अश्वमेध यज्ञ केलखिन, पूरा धर्मक झंडा बुलंद भऽ गेलै सबठाम। इमर धर्मराज विदुर जी महाराज के पता चललनि जे हस्तिनापुर के राजगद्दी आब अकंटक भऽ गेल और सुरक्षित भऽ गेल चहुदिस से। तो विदुर जी महाराज जे महाभारत से पहले धृतराष्ट्र के भाई के नाम छनि विदुर जी, छोटका भाई विदुर जी महाराज गंगा के तट पर रहत हरिद्वार में महर्षि मैत्रेय जी के मुखारबिंद से भागवत सुनैत रहते एते दिन से। आइ जखन विदुर जी के पता चललनि जे हमर परिवार आब एकदम सुरक्षित है, परिवार मने हमर देश सुरक्षित है, तो एलखिन महाराज भेंट करे। विदुरस तीर्थ यात्रायाम मैत्रेया दात्मनो गतिम। आत्मज्ञान से आप्लावित भऽ के एलखिन विदुर जी महाराज। हस्तिनापुर में भव्य स्वागत भेलै। युधिष्ठिर जी कानऽ लगलखिन, कक्का अभी स्मरत नो युष्मत पक्ष छाया समेधितान। हे चाचा जी, हे विदुर जी महाराज, अहाँ हमरा सबके छोड़ के किया चलि गेल रही? अहाँ सनक धर्मात्मा, अहाँ सनक करुणावान व्यक्तिके दर्शन भेनाइ दुर्लभ भऽ गेल छलै। जेना पक्षी अपन अंडाके ऊपर पंख पसारि कऽ बैसल रहै छै 10-10 दिन, तखन जाकऽ बच्चा जन्म लै छै। बच्चाके जन्म देतै अंडाके तऽ 7 दिन 7 राति तक ओहि पर बैसले रहतै बिना अन्न जलके, तखन जाकऽ बच्चा जन्म लै छै। सामान्य बात छै? सोचियौ अहाँ। मनुष्यके तऽ इहो छै जे चलैत रहै छै, ताहिमे डॉक्टर साहब कहि दै छथिन मिनट मिनट पर ई खेबाक अहाँके। अखन अपने नहि ने खेबै, अखन तऽ औरो नहि केओ खाय पड़त। लेकिन ओहि कबूतरके के देखनाहार 7 दिन तक बैसल अपन बच्चा अंडाके सेकने रहै। ठीक तहिना जा कि आंधी तूफान एतै तऽ पैंख पसारि कऽ पहिले बच्चाके बचायत। बरखा हेतै, बच्चा यदि अंडामे से बाहर निकलि गेलै तऽ ओकरे सरिया कऽ देखबै, देहसँ भिरेने रहत। ठीक तहिना अहाँ सदैव हमर सबके रक्षा केलहुँ। विदुर जी महाराज सदैव पांडव के रक्षा केलखिन, लेकिन एतेक दिन तक की अहाँ हमरा बिसरि गेल रही? याद नहि एलहुँ हम सब अहाँके। एते दिन कतऽ कतऽ गेलहुँ, की की केलहुँ, कोन कोन तीर्थ गेलहुँ से हमरा कहू। कोनो पिकनिक मनबै लए तऽ नहि गेल हैब, अहाँ तऽ धर्मे करै लए गेल हैब, से की की केलहुँ से हमरा कहू। विदुर जी महाराज अपन कैल धर्मक चर्चा नहि केलखिन, हम की की केलहुँ, कतऽ कतऽ गेलहुँ। सामान्य रूपसँ यमुना जी कात गेलहुँ, गंगा कात गेलहुँ, इएह सब और की करितहुँ, ओहिना बौआइत रही। कहलखिन अपन संपूर्ण धर्म के चर्चा किया नहि केलखिन? उद्धव जी सनक महात्मा के दर्शन भेलनि, मैत्री जी महाराज के मुखारबिंद से भागवत सुनला, किया नहि चर्चा केलखिन? कहलखिन धर्म के चर्चा कम करी, नुका के राखी। अपन जे कैल पुण्य है तकरा नुका के राखी, ओकरा बेसी औट करबे चोर डकैत लूटि लेत। पुण्य के चर्चा करबै तऽ नष्ट भऽ जायत। चर्चा कथी के करियौ? हमरा से जीवन में ई गलती भऽ गेलै, अपन गलती जाके कहियौ। कहै छी हमसब ककरो हमरा से ई गलती भेलै? नहि कहबै। हम खाली अपन नीकता के वर्णन करबै। अरे नीक गुण तऽ अनेरो लोक बुझि जेतै, अहाँके वर्णन करैके काज नहि है जे हम बड नीक लोक छी, ओ तऽ अनेरो लोक बुझि जेतै। चानन के जे महत्व छै अपने लोक बुझि जेतै। चंदन विष व्यापत नहीं लपटत रहत भुजंग, हजारो सांप ओकरा घेरने छै तैयो चानन के महक गमक लोक बुझि जाइ छै, फूलक खुशबू लोक बुझि जाइ छै, सेंटक गमक अपने बुझि जाइ छै। लगेलियै अहाँ आ गमक लागि रहल छै दोसर के, लगबै वाला के कहाँ गमक ओते बेसी लगै छै। जे सेंट मारै छै अपने, ओकरा अपना बेसी गमक नहि लागत, गमक लगै छै लोक। ओकर गुण छियै, ओ एकठाम नहि रहि सकैए। ठीक तहिना जकरामे सद्गुण छै ओ सद्गुण अपने लोक बुझि जेतै, लेकिन अवगुण जे नुका के हृदयमे तकरा कहियौ जे हमरा से अपराध जीवनमे भऽ गेलै, हमरा से गलती भऽ गेलै। ओ चर्चा केलासँ नष्ट भऽ जाइ छै। गलतीके चर्चा कऽ देबै ने तऽ ओ नष्ट भऽ जायत। एकादशी व्रत केलहुँ, एकादशी यज्ञ केलहुँ, फलाना तीर्थ केलहुँ, 32 बेर गेल छी सिमरिया, 32 बेर प्रयाग गेल छी, फलाना ठाम गेल छी, एकरा सबके नुका के राखू, कियाकि पुण्य रूपी पूंजी छियै ने, एकरा जमा कऽ के राखू। हे चाचा जी, अहाँ तऽ द्वारका सेहो गेल हैब? कहलखिन काते काते गेल रही। तऽ तखन तऽ अहाँके पता हैत जे हमर मामा सब केना छथि, वसुदेव जी, हमर नाना उग्रसेन जी, और हमर परमाराध्य श्री श्याम सुंदर कन्हैया के विषय में कहू, हुनकर 16,108 रानी के विषय में कहू, हुनकर बच्चा सबके विषय में कहू कि ओ सुख से छथि ने। दृष्टा श्रुता वा यदवह सुपुर्याम सुखमासते, ओहि नगरी में सुख से छथि ने, यदि अहाँ जाके देखने हैब तऽ हमरा कहू। सब बात कहलखिन विदुर जी, लेकिन यदुवंशी विनाश भऽ गेलै, भगवान चलि गेला, यदुवंश के छोड़ि कऽ द्वारकापुरी समुद्र में डूबि गेलै, ई बात नहि कहलखिन। शास्त्र कहै छै सत्य बजबाक चाही, लेकिन अप्रिय सत्य नहि बजबाक चाही जाहिसँ ककरो कष्ट पहुँचे। सत्यम ब्रूयात लेकिन प्रियम ब्रूयात, न ब्रूयात सत्यम अप्रियम। सत्य बजबाक चाही, जे प्रिय सत्य होय बजबाक चाही, अप्रिय सत्य कखनो नहि बजबाक चाही। बात सही छै, लेकिन यदि ओ सुनलासँ हुनका कष्ट हेतनि तऽ हम नहि बाजब, एहन बाजब जाहिसँ हुनका सुख पहुँचे। विदुर जी कहलखिन हँ सब ठीक ठाक, सब ठीक ठाक, बुझले छनि सबटा बात। ई सोचै छथिन अपना समय एतै तऽ बुझबे करथिन, हम यदि कहि देबनि कहीं अखने प्राण छूटि जानि। तऽ विदुर जी महाराज के खूब स्वागत भेलनि रातिमे सब भोजन कऽ कऽ सुतै लए गेला तऽ विदुर जी महाराज हुनकर आगमन तऽ पांडव द्वारे नहि भेलनि। ओ एलखिन ककरा द्वारे? ओ एलखिन धृतराष्ट्र द्वारे। जे धृतराष्ट्र महामोहग्रस्त भऽ गेल छथि, 100 पुत्र मरि गेलनि आ तैयो माया नहि समाप्त भऽ रहल। 100 पुत्र मरि गेलाके बादो जे भाती सबके जहर देलखिन लड्डू में, लाक्षागृह में आगि लगबा देलखिन, लाह के घर बना के कहलखिन जाओ सब गोटे कनी 10 दिन पिकनिक मनाओ, रेस्ट करू, आ सूतल में सबके आगि लगबा देलखिन। ओ तो विदुर जी महाराज पहले से सुरंग बनवा देने रहथिन जे बचि गेला। ओतबी नहीं, छल पूर्वक जुआ खला के 12 वर्ष के लेल वनवास दऽ देलखिन। द्रौपदी के जखन दांव पर लगायल गेलनि तऽ विदुर जी कहलखिन भैया कम से कम अहाँ मना करियौ दुर्योधन के, अहाँके कुल वधू छी, पुतोहु छी, पुतोहु बेटी होइ छै, अरे बेटियो से श्रेष्ठ होइ छै, रक्षा करियौ ने हुनकर। लेकिन धृतराष्ट्र के जै मोन रहनि तै ने नहि बजलखिन, नहीं तऽ राजा के यदि इच्छा नहीं रहते तो ओकरा सभा में कुकर्म हेतै। आ जाहि सभा में गंगा पुत्र भीष्म सनक सेनापति बैसल हो, आचार्य द्रोणा सनक, द्रोणाचार्य सनक सेनाध्यक्ष बैसल हो, ओहि सभा में राजा तऽ आदेश करथिन द्रोणाचार्य जी बंदी बना लिया दुर्योधन के, सामर्थ्य छलै दुर्योधन के। लेकिन जै हिनकर इच्छा रहनि ताहि दुआरे द्रौपदी के चीर हरण भेलनि, 12 वर्ष के वनवास, 1 वर्ष के अज्ञातवास भेलनि। द्रौपदी जे राज रानी रहत, महारानी रहे, तो सैरेंद्री बन के दासी खवासिन बन के काज कलैत, भीम रसोईया के काज कलैत, नकुल सहदेव गौशाला में काज कलैत, अर्जुन नटुआ बन के काज कलैत, धर्मराज युधिष्ठिर सेवक बन के मंत्री बन के चौसर खला के जीवन यापन कला 1 साल तक, 12 वर्ष तक कना के रहला से वएह बुझै छथिन। एतेक कष्ट भेलनि ककरा कारण? धृतराष्ट्र द्वारे। लेकिन जखन ओ 100 पुत्र मरि गेलै, युधिष्ठिर जी जे मानदान केलखिन तऽ पेट पोसै लए रहि गेला। इहो नहि भेलै जे हम वैराग्य लऽ ली संसार से, दुनिया में के ककर छै। विदुर जी महाराज राति में जाके बड़ फजेत केलखिन। गत स्वार्थमिमं देहम विरक्तो मुक्त बंधन। हे भैया, एहि स्वार्थ के त्याग करू, धर्म करू, धर्म करू। हे भैया, एहि दुनिया में कियो ककरो नहीं छी, और अहाँ तो ततेक स्वार्थी भऽ गेलहुँ जे अहाँके स्वार्थक ठिकाने नहीं। बस अंतर इतनी है जे एते दिन लोहा के पट्टा गर्दन में बान्हल रहे, अब सोना के पट्टा बान्हल है, लेकिन जीवन तो कुकुरे वाला है। कुकुर के यदि केओ बड मानो तो केओ बेल्ट वाला दऽ दै छै पट्टा गर्दन में, चमड़ा वाला, आ केओ बड़ धनिक हो तो सोना के पहिरा दू। लेकिन जंजीर तो जंजीरे होइ छै महाराज, चाहे सोना के हो, चाहे लोहा के हो, चाहे चमड़ा के बेल्ट के हो, कुकुर तो कुकुरे होइ छै। हे भैया, अहो महीयसी जंतो जीवता साया भवान भीमाप वर्जितम पिंडम आदत्ते गृहपालवत। अहाँ कुकुर भऽ गेल। कुकुर की करै छै? एकटा ऐंठ टुकड़ा रोटी पर में पड़ल रहल, भरि राति भूकैत रहल, चारू दिस बौआइत रहल। होइ छै मालिक बड मानैए, आ मानै तऽ तेहन छौ जे ऐंठ देलको खायके लेल। बूढ़ पुरान के जीवन में जखन आशा मनोरथ बेसी बढ़ि जाइ छै बुढ़ारी अवस्था में, तऽ ओकरो जीवन कुकुरे वाला भऽ जाइ छै, खराब नहि लागे। केहन जीवन भऽ जाइ छै? कुकुर वाला जीवन भऽ जाइ छै। जखन शासन काल एलै, विवाह भेलै तखनो शासन, धियापुता भेलै तखनो शासन, धियापुताके धियापुता भेलै तखनो शासन, पोताके बेटा भऽ गेलै तखनो होइ छै बुढ़ारी अवस्थामे हमरे शासन। और ई शासन करैत करैत अहाँ मोह जमा केने केने नरक के रास्ता खोलि रहल छी। अहाँके तऽ जखन ई देखबाक चाही जे हमर परिवार आब बैसि गेल, बेटा पुतोहु घरमे आबि गेल, तऽ जहिना हमर साउस हमरा शासन दऽ देलथि तहिना आब शासन आगू बढ़ा दिए, खूब प्रेमसँ भजन करू। एहि शरीरसँ जतेक सेवा हेतै सेवा करब, धर्म करब, भजन करब, निस्वार्थ भावसँ घरमे रहब तऽ ओहि बूढ़ पुरानके भगवान बना कऽ इज्जत कयल जाइ छै। कने बेसी छौंकी चलबैत रहल चारू कात, भीतरे भीतरे तऽ जे गैर पर हो, जाबे तक जवानी जोश रहै छै साउस सबके, आ जहन बुढ़ारी अवस्था भेल तऽ गुरका देलक, खाट पर देलक सुतै लए, फुटलाहा बर्तन मे देलक खाय लए। भगवान से मनोरथ करैत रहै छै कते दिन जल्दी घैला फूटो। एहन जीवन बना किया राखब से कहू? जीवन केहन बना के रखबाक है? तो कहलखिन महाराज माया के खंडन कऽ के आ भगवान के भजन में लागि जेबाक है। आब ई संसार हमर नहि छै। धृतराष्ट्र के जखन एहि तरहे जखन फजैत केलखिन, हे भैया, जाहि दिन अहाँके भीम खाय खेनाइ दैत हेतै खायके लेल, अहाँके की लगैए? भीम अहाँके भोजन दैत हेता, पिंड दैत हेता, पिंड आदत्ते गृहपालवत भीमाप वर्जितम पिंडम, कियाकि सब बिसरि सके, भीम नहि बिसरत। धर्मराज ने बड मान आदर करै छथिन, लेकिन भीम सब दिन गैर पड़ै छलखिन। देवी भागवत में छै, एक बेर धृतराष्ट्र कहलखिन, धर्मराज, हमरा कनि धन दिअ, हम बेटा सबके श्राद्ध करब। धर्मराज कहलखिन, ठीक छै, सबटा तऽ अहीँके छी कक्का, ई सबटा सम्पत्ति अहीँके छी, अहाँ लिअ। भीम लगलखिन फजैत करऽ, एकरा देबै धन जे हमर पत्नीके बीच सभामे चीरहरण करेलक, जकरा कारण लाखों परिवार हमर मारल गेल? एकटा छदाम एकरा नहि दऽ सकै छी हम, कौड़ी तक नहि देबै हम। लेकिन धर्मराज तैयो देलखिन। धर्मराज तऽ धर्मराज छथिन। एहि तरहे जखन विदुर जी महाराज फजैत गेलखिन, तखन प्रज्ञा चक्षुर्बोधित आजमीढ़, आब जाके हिनका प्रज्ञा चक्षु खुजलनि, मने बुद्धि जागृत भेलनि। वास्तविक में काल आबि रहल है और हम लागल छियै। हम बूढ़ पुरान की सोचबाक छै, आब हम बूढ़ भऽ गेलहुँ, कहियो काल आबि कऽ हमर टिकट काटि देत। जवान व्यक्ति के तऽ लोक आशीर्वाद दै छै, बूढ़ के देखलियै आइ तक आशीर्वाद दैत केओ जे खूब जीबू? आ बूढ़ मंगते ककरो से आशीर्वाद? हाल चाल पूछे ले जाओ तो एकेटा कहै छै, भगवान से कहियो ने, कहिया हमरा लऽ जेता। जखन ई बात अहाँ कहै छी, तखन फेर मोह किया है अहाँके, माया किया अहाँके आत तऽ नहि हैत कैल? तऽ ताहि दुआरे कथा सुनियौ बार बार, कीर्तन करियौ बार बार। से तऽ नहि, पांच गोटे बैस के घर में की भऽ रहल है, अंगना में की भऽ रहल छै, ओतनी चर्चा। आइ बनेलकै मटर पनीर, आइ अनलकै ओ चीज। आब एहि लेल प्राण सुखाइत रहै छै। झाड़ू रहबे तैयो नवका आनि लेलकै। अब ई सब चीज पर यदि ध्यान रहते तो ओकरा भगवान पर ध्यान देते कहियो? संसार तऽ एहिना छियै महाराज, सब युग के युग धर्म छै। नव व्यक्ति के नव लक्षण होइ छै, पुरान व्यक्ति के पुरान लक्षण होइ छै। एहि तरह जखन महाराज विदुर जी महाराज शिक्षा देलखिन, तखन ओ मोह पास के समाप्त कऽ के राता राति विदुर जी के संगे विदा भेला, पहुंच गेला गंगा के कात हरिद्वार, गांधारी के लऽ के, और केवल 7 दिन भजन केलखिन। विदुर जी मंत्र देलखिन, अपना से छोट भाय से मंत्र दीक्षा लऽ लेलखिन। गुरु के आयु नहीं देखल जाइ छै। और से रहते तो सुखदेव जी महाराज के 16 वर्षक अवस्था रहे, और 16 वर्षक अवस्था के सामने में 60 वर्षक परीक्षित किया कथा सुनी काल में कहतीन जय गुरुदेव। गुरु का आयु नहीं छै, गुरु तो ज्ञान से संपन्न होइ छै। गुरु ज्ञान संपन्न होइ छै। अपना नहि ज्ञान रहै छै तऽ बच्चो से कहै छै, कनि मोबाइल में लगा दे, कनि देखा दे, कनि चीज देखबै छियै कि नहि देखबै छियै? जे नहि बुझल रहै तऽ बुझै छियै कि नहि अपना सब बच्चो से? ठीक तहिना विदुर जी महाराज मंत्र देलकै, समय घूमे। ओ यदि हॉस्पिटल में रहते तऽ कहीं अहूँके 10 दिन जाके ओतऽ रहऽ पड़े, तखन कष्ट होइ छै ने? हमही कहने रहियै, तैं एकरा ई कष्ट भऽ गेलै, आब तऽ हमरो एहिसँ कष्ट भऽ रहल है। यदि परिवार के कोनो भी अंग के कष्ट है, यदि कहीं गलत के भावना रखबै तऽ अपने पुण्य व्यर्थ बर्बाद हैत। श्राप देबै, अधलाह सोचबै तऽ हमर पुण्य नष्ट हैत, ओकरा नीक नहि हेतै कहियो जीवनमे। तऽ ई बजलियै, हमर पुण्य चलि गेल। ओकरा जी ओकरा खराब करै लए पुण्य तऽ नष्ट हेतै ने? हम जे मिसाइल छोड़बै तऽ हमर तऽ मिसाइल कम हैत ने, कि नहि हेतै? भारत सदैव शांति के पक्षधर रहै छै महाराज। एते औताके युद्ध नहि होइ छै। शांति के पक्षधर अगर नहि हेतै तऽ पूरा विश्व पर शासन रहिते भारत वर्ष, कियाकि ओ बुझै छै महाराज जे एकटा द्वारे लाखों लोग मारल जेतै। युद्ध कखनो शांति के विकल्प नहि छै। शांति तऽ प्रेम से होइ छै, ओकरो भाषा होइ छै महाराज। देवर्षि नारद बाबा एलखिन और आबि कऽ बुझेलखिन, हे धर्मराज, अहाँ अपन ज्येष्ठ चच्चा के लेल जे अहाँ चिंता कऽ रहल छी से व्यर्थ है। अहाँके चच्चा परम गति के प्राप्त कऽ गेला। जीवन में बेसियो एतेक मानदान नहीं करबाक चाही बूढ़ पुरान से जे ओकरा खाली मोह ओकरे पर रह। अहाँ ततेक मानदान केलियनि हुनकर, वएह दुआरे ने घरमे पड़ल रहथि। हुनका तऽ बहुत पहिले चलि जेबाक छै। अगर अहाँके कक्का बहुत पहिले चलि गेल रहितथि तऽ आइ ई महाभारत युद्ध नहि होइत। लोक कहै छै महाभारत युद्ध भगवान करा देलखिन, लेकिन अहाँ महाभारत ग्रंथ पढ़ियौ, व्यास जी कहै छथिन महाभारत रूपी युद्ध विनाश के जैर धृतराष्ट्र छिया, धृतराष्ट्र छिया। अपन धिया पुता के अपने किया नहि संरक्षण करब जे शकुनी सनक मामा के दऽ देबै जे पोसू एकरा खूब। आ शकुनी की केलखिन, भरि जीवन दुर्योधन के इतनी सिखेलखिन जे ई तोहर अपन नहि छियौ पाँचो पांडव, ई अपन नहि छियौ, ई तोहर दुश्मन छियौ। अपन दुश्मनी अपना बच्चा पर नहि उतारबाक चाही। अब अहाँके अपना भाय से नहि बात होइए तऽ अहाँ अपना बच्चा के सिखा के जेबै, ओ अपन अपन बेटा के सिखा के जेतै, ई तऽ वंश परम्परे रहि जेतै तखन दुश्मनी। अहाँके व्यक्तिगत नहि एने, लेकिन अपना संतान के कखनो ई चीज नहि सिखेबाक चाही जे तू ओकरा से गप नहि करिहा, काकी से नहि गप करिहा, मैया से गप नहि करिहा, नानी से गप नहि करिहा। बच्चा तऽ बचपने से खराब भऽ जेतै, ओकरा तऽ ई लोक सिखबै छै। सबके जाके प्रणाम करियौ, सबसँ आशीर्वाद लिअ। हे धर्मराज, अपन फिक्र करू, अहाँके 7 महीना केवल टाइम है। अहाँके कक्का के तऽ उधार भऽ गेलै, अहाँके 7 महीना समय है, 7 महीना में अहूँ काल आबि रहल है। धर्मराज युधिष्ठिर जी खूब प्रेम से भजन करऽ लगला। इम्हर अर्जुन एलखिन वापस, कियाकि यदुवंशी के तऽ विनाश भऽ गेलै, द्वारकापुरी नष्ट भऽ गेलै, भगवान चलि गेला। अर्जुन एलखिन कनित कनित, वंचितो हम महाराज हरिणा बंधु रूपिणा येन मे प्रहृतम तेजो देव विस्मा महत। हे भैया, हम सब ठका गेल, भगवान हमरा सबके छोड़ के चलि गेलथि। जे भगवान के कृपा से हम स्वर्गक यात्रा कऽ के देवराज इंद्र से समस्त अस्त्र शस्त्र प्राप्त केलहुँ, जे भगवान के कृपा से भगवान शंकर पर में हम जे छै से विजय प्राप्त केलहुँ, शंकर प्रसन्न भऽ गेला। ओतबी नहि, योनो जुगोपसाद, जे समय में वनवास में रही तो दुर्योधन षड्यंत्र कऽ के 10 हित बहै छै, पानि नहि बहै छै, बैतरणी में की छै, खून और महाराज पीब मांस, एकर नदी बहै छै, पीब पस भरल रहै छै, खून भरल रहै छै। और ओहि बैतरणी नामक नदी में जे गोदान कयल रहै छै लोकके, गाय के नांगरि पकड़ि के लोक पार भऽ गेल। हमरा गाम के पूर्व में जे छै से कमला महारानी छथिन, कमला धार, कमला बलान, कमला खंता में जखन बड्ड पानि रहै छै तऽ बरद के नांगरि पकड़ि लिअ, ओहि पार चलि जाउ, खेती कऽ के आबि जाउ। फेर लोकके देखै छलियै ने, हमहूँ सब जनके जलखै लऽ के जाइ छलियै तऽ जन सब आबि जेता बरद लऽ के, एहि पार आबि जेता, फेर लऽ के चलि जेता। नांगरि पकड़ि के व्यक्ति उद्धार भऽ जाइए। ठीक तहिना भगवान के जे पकड़ि लेलखिन पांचों पांडव, तो महाभारत रूपी भयंकर महासमुद्र से पार भऽ गेला। कृत्वा तरण वत्स पदम यत प्लवाह, भागवत में लिखल की ने, जेना बच्छो बच्छो के नांगरि पकड़ लिया तो पार भऽ जाए। ठीक जेना गाय के खूर के यदि गड्ढा भऽ जाओ तो ओकरा पार करे में कोनो विशेष मेहनत नहीं होइ छै, ठीक तहिना भगवान के चरण के आश्रय जे जीव लऽ लैए तकरा लेल ई महासागर एते टाक भऽ जाइ छै। यदोषुमा प्रणिहितम गुरु भीष्म कर्ण नप्त्री त्रिगर्त शलशेन्दव बाघलिकाद्ये, जेना हिरण्यकश्यप के सेना के द्वारा चलायल गेल अस्त्र शस्त्र प्रहलाद जी महाराज के छू तक नहीं सकलनि, तहिना भीष्म पितामह, द्रोणाचार्य, अश्वत्थामा, कर्ण, जयद्रथ, दुर्योधन, शल्य, साल्व नरेश, शकुनी, एहन एहन योद्धा के चलायल बाण पांचों पांडव तक पहुंचबे नहि करनि। ओहिसँ पहिले भगवान तकै छलखिन, ओ बाण टेर भऽ जाइ छलै। अर्जुन पर बाण चलबै छलखिन भीष्म पितामह, भगवान तकै छलखिन, ओ रस्ते मे ओ अपन रस्ते मोड़ि लै छलै, बाण अयबाक रहै छलै एहिमे चलि जाइ छलै। भगवान के कृपा दृष्टि से जहां चलता न था कुछ काम तीर और कमानों से, विजय नटवर की होती थी वहां मुरली की तानों से। ऊपर में हनुमान जी महाराज बैसल सब अस्त्र शस्त्र के खा लै छलखिन। तऽ भगवान के कृपा छत्र छाया में हमरा सबके ई प्राप्त भेल, लेकिन ओ भगवान हमरा सबके छोड़ि के चलि गेलथि। जखन भगवान के पत्नी के लऽ कऽ हम अबैत रही रस्ता में, तऽ महाराज डकैत सब आक्रमण कऽ के हमरा से छीन के लऽ के चलि गेल। हमर वह गांडीव तदवै धनुष त ईशवः समय रथो हयास्ते, हमर ओ गांडीव धनुष हो रहे, वह बाण रहे, वह रथ, वह घोड़ा, सोहम रथी नृपतयो यत आनमंती, और वह अर्जुन जे गंगा पुत्र भीष्म के अंग अंग में बाण मारि देने रहथि। भीष्म पितामह कहलखिन हमरा प्यास लागल है। दुर्योधन कहलखिन जल्दी से सोना के घैला में पानि लाओ। भीष्म पितामह कहलखिन जे हमरा बाण मारलक वह हमरा पानिओ पियात, हम सामान्य जल नहीं पीबा चाहे छी। अर्जुन बाण चला के गंगा महारानी के प्रकट कर देलखिन। एक बाण में गंगा प्रकट भऽ गेलखिन। आइ ओ अर्जुन कहै छथिन जे एक क्षण में हमरा हरा के चलि गेल वएह अस्त्र शस्त्र, लेकिन सबटा फेल भऽ गेल। आइ हम बुझि गेलियै जे भगवान रहैत हमरा संगे तैं सामर्थ्य रहे, भगवान चलि गेला तऽ सामर्थ्यो लोक छै। हम अहाँ की कहै छियै, जीवन में नीक काज हैत अपने केलहुँ, अपन नाम के डंका पीट देबै, और खराब यदि भऽ गेल तऽ भगवान अनर्थ कऽ देला। जतऽ कतौ दुर्घटना होइ छै तऽ ई लोक थोड़े कहै छै ने केहन ओकर कर्म खराब रहै जे ई भऽ गेलै, से तऽ नहि कहै छै लोक, भगवान अनर्थ कऽ देलखिन। एना केना केलखिन भगवान? भगवान इएह लए बैसल छथिन। भगवान चाहथिन जे एन एच पर मे एक्सीडेंट करा दी ओकरा, हम एहन दुश्मनी छनि हुनका। और यदि से दुश्मनी रहतनि तऽ करोड़ो ब्रह्मांड के भगवान निर्माण किया केलखिन, सबके जन्म किया देलखिन? भगवान के ककरो से दुश्मनी नहीं, भगवाने एहन जगत में छथिन जे सबसे प्रेम करै छथिन। अरे ओ प्रेम तऽ रावणो से करै छथिन, तहिना रावण के कहलखिन जे तोरा आबै के नहि काज छौ, हमही आबि के उद्धार कऽ दै छियौ तोरा। रावण के उद्धार करै लए समुद्र पर पुल बना के चलि गेलखिन, गेलखिन कि नहि? ताहि दुआरे आब ई देश रहै वाला नहि है। जाके अपना माँ के कहलखिन कुंती महारानी के जे भगवान नहीं रहला। जाके कुंती सुनलखिन तत्क्षण प्राण छूट गेलै। कृष्ण नहि तऽ कुंती नहि, प्राणक त्याग कऽ देलखिन। परीक्षित जी के राजगद्दी पर राज तिलक कयल गेलनि। पांचों पांडव द्रौपदी के संगे घर के त्याग कऽ देलखिन। हिमालय में जाके बेरा बेरी सब खसैत खसैत भगवान के धाम हिमालय में शरीर गलि गेलनि और परम धाम के प्राप्ति कऽ लेला। और इम्हर जखन परीक्षित राजगद्दी पर बैसला, हिनकर विवाह भेलनि उत्तर कुमार के बेटी इरावती से। 4टा बेटा भेलनि, जाहिमे ज्येष्ठ पुत्र के नाम जन्मेजय छै। राजा परीक्षित जखन राजगद्दी पर बैसला, वएह काल में प्रधानमंत्री आबि कऽ कहलकनि सरकार कलयुग आक्रमण कऽ देलक राज्य पर। परीक्षित कहलखिन भने कनि युद्ध करे के सेहो अवसर प्राप्त भऽ गेल। क्षत्रिय जीवन में तऽ युद्ध सेहो ओकरा लेल यज्ञ छियै। जेना ब्राह्मण के जीवन में यज्ञ की छियै, विष्णु महायज्ञ हो, शिव शक्ति यज्ञ हो, रुद्र यज्ञ हो, एकादशी यज्ञ हो, क्षत्रिय के यज्ञ की छियै, युद्ध। ओकरा लेल वएह युद्ध यज्ञ छियै। महाराज रणभूमि के भेड़ी बजा देलखिन, कलयुग पर में शासन केलथि, कलयुग के बंदी बना लेलखिन। और कलयुग करैत की रहे, ओकर काजे रहे वेद के नष्ट केने, धर्म के नष्ट केने, गाय के मारि देने, गौ हत्या चालू कर देलकै एक दिस से। पापी की करै छै, इएह सब काज करै छै। बरद के मारि देने, अहाँ देख लियौ बरद समाप्त भऽ गेलै धीरे धीरे, गौ माता के तहिना नाश कयल जा रहल छै। एहि मिथिला सनक क्षेत्र में मधुबनी में गौ हत्या होइ छै, और अहाँ की कहब, दरभंगा में गौमांस विक्रय कयल जाइ छै और लोक सब हिंदू सब बिरयानी खाय ले जाइ छथि, बिरयानी स्टॉल पर में बिरयानी खाय ले। की पता अहाँके छागर के मांस में गौ मांस मिला देने हुए, इहो तऽ कम से कम सोचियो हम ककरा से जाके कोन वस्तु लऽ रहल छी। पर अहाँके लगैए कि जे कसाई हिंदू रहै छै? नहि रहै छै। चौक चौराहा स्टॉल पर में जाके आइ काल्हि हिंदू सब अंडा खाए लगलथि हँ, अमलेट। एहि हिंदू के कल्याण केना हेतै से हमरा कहू। ब्राह्मण सब जाके चौक चौराहा पर मत्स्य मांस आदि के सेवन करऽ लगलखिन, केना कल्याण हेतै? आ दुहाई कथी के देथिन? तऽ मिथिला में जन्म लेने छियै, मिथिला के इतिहास अहीं टा के बुझल है कि औरो ककरो बुझल छै? मिथिला के इतिहास पढ़लियै कहियो? रामचरितमानस पढ़ियो तऽ पुर नर नारी सुभग सुचि संता, नर नारी सुभग सुचि संता, पुर नर नारी सुभग सुचि संता, पुर नर नारी सुभग सुचि संता, धर्मशील ज्ञानी गुणवंता, धर्मशील ज्ञानी गुणवंता, धर्मशील ज्ञानी गुणवंता, धर्मशील ज्ञानी गुणवंता, पूर्ण नर नारी सुभग संता, पुर नर नारी सुभग सुचि संता, पुर नर नारी सुभग सुचि संता, नर नारी सुभग सुचि संता। रामचरितमानस में जखन भगवान विश्वामित्र जी के संग मिथिलापुरी प्रवेश केलखिन हैं, तऽ कहै छथिन विश्वामित्र जी, महाराज देखियौ मिथिला नगरी। भगवान के देखबै लेलखिन मिथिला नगरी। आ भगवान के जखन मिथिला के विशेषता सुनेलखिन तऽ भगवान के लोभ भऽ गेलै। भगवानो के लोभ होइ छै। लोभ खाली मनुखे टा के नहि छै, लेकिन भगवान के लोभ कथी होइ छै? भगवान के जखन सुनाइ पड़ै छनि हमर भक्त ओतऽ, एना ओतुका लोग धर्मात्मा, तऽ भगवान के देखै के इच्छा होइ छै। कियाकि भगवान अपने धर्म छथिन तऽ धर्मे देखै लए जेथिन ने, पाप तऽ देखै लए नहि जेथिन। हमरा अहाँके हृदय में पाप भरल है, आ पाप देखै में बेसी मोन लगैए, धर्म देखै में बेसी मोन नहि लागै। घर में जे हरदम रामायणे चलैत रहतै, टीवी में चलऽ देबै? घर में जे केओ एहन भगत भऽ जाय जे कहे जे नहि, हरदम रामायणे हमरा घर में चलतै, मुक्का मारि कऽ रिमोट फोड़ि देतै अहाँके। सीरियल के टाइम भऽ गेल छै, लाउ रिमोट लाउ, रामायणे देखैत रहब हरदम। न्यूज चैनल के समय भऽ गेलै न्यूज देखबाके, कि हम खाली रामायणे महाभारत देखैत रहब? नहि चलि सकैए। तऽ भगवान के इच्छा होइ छै जे हम जाके देखी। मिथिला नगरी एलखिन तऽ पुर नर नारी, गामक लोक केहन है मिथिला के, सुभग सौभाग्यवती, शुचि पवित्र, संता संत छथि सब, महात्मा छथि सब। सबके मस्तक पर चंदन तिलक रहे, सबके मस्तक पर। आइ चानन तिलक चलि गेलै, उड़ि गेलै सबटा चानन तिलक। के कहे, आब सौभाग्यवती स्त्री के माथा में सिंदूरो लुप्त भेल जा रहल छनि धीरे धीरे। ओ देखबै छथिन जे हम विवाहित नहि छी। ओ प्रयास करै छथिन हमर मांग के सिंदूर लोक नहि देखा। ओ लुप्त भऽ रहल है धीरे धीरे। घर के जे नौकरानी रहै छै, ओ घर में रहै छै सैज धैज के। आ महारानी जे रहथिन, ओ जोकर जकाँ बनि कऽ घर में घूमैत रहै छै। आगे स्थिति भऽ गेलै हँ ने। आब गौर करियौ विषय पर में। घर में जे खवासी नहि काज करै लए, ओकरा हाथ में चूड़ी रहतै, ओकरा टिकली रहतै, सिन्दूर रहतै, मांगलिक ओकर आभूषण ओकर साड़ी देह पर रहतै। आ घर में जे महारानी घूमि रहल छै, सो डिज्नी लैंड के जोकर जकाँ घूमैत रहत। अहाँके कोन सूट रहै छै ओकर से भगवाने दला रहै छै। तहन कहते बर हमरा नहि माने। बर करते प्रेम कनिया से कि जोकर से करते हो? कनिया बनि के रहबै तहन ने प्रेम देबै। जोकरनी बनि के यदि घर में केओ घूमो तऽ प्रेम कतऽ से? प्रेम तऽ देख के प्रकट होइ छै। प्रेम ओकरा लोक कहते प्रेम करू हमरा से कि प्रेम तऽ महाराज पुष्प फूल के देखैत रही लोक के मन खुश भऽ जाइ छै। अहाँके जीवन तऽ फूल सनक हेबाक चाही। अब वएह जखन पति चलि जेथिन तखन ओ अहाँके 32 टा मेकअप कऽ के बैस जायत। स्वामी घरमे नहि छै तऽ 32 तरहके मेकअप, आ स्वामी घरमे छै तऽ जोकर बनि के छै। रंग बिरंग के कोन कहा अपने से सी के पर पहिर लेलक। तऽ मिथिलाके नर नारीके देखलखिन, सब भक्त छथिन। पूर्ण नर नारी सुभग सुचि संता धर्मशील, सबके धर्म करैत देखलखिन, ज्ञानी गुणवंता। ई मिथिला नगरी ओ नगरी छी महाराज जे आदि गुरु शंकराचार्य भगवान जखन एतऽ एलै तऽ लोक कहै छै स्त्रीके पढ़ले पढ़ैए नहि दै छलै लोक। लोक कहै छै ने स्त्रीके। अखुनका सरकार कहा जे हमही आरक्षण हमही एना देलियै तखन स्त्रीके पढ़ाइ होइ छै। स्त्रीके केहन पढ़ाइ छलै अपना सब एहिठमा जे जखन शंकराचार्य महाराज एलखिन मंडन मिश्र के एहिठाम, मंडन मिश्र के एहिठमा जखन एलखिन तऽ भेलै जे शास्त्रार्थ हेतै दुनू गोटे तऽ कहलखिन बीचमे एकटा तऽ पंच हेबाक चाही ने, फैसला के करतै जे के सही के गलत। बात गलत कहि रहल छी, एक आदमी तऽ बीचमे चाही ने। ककरो जे दू गोटे के कोनो चीज गड़बड़ाइ छै तऽ एक गोटे के बीचमे राखै छै ने। अहाँ सुनैत रहियौ यौ, हँ हमरा एना एना भेल, देखियौ बीचमे पूर्वासत के लेल लोक रखलक। तऽ मंडन मिश्र कहलखिन के बीचमे बैसतै? शंकराचार्य कहलखिन के बीचमे बैसतै? तऽ भारती जे हुनकर पत्नी रहथिन, मंडन मिश्र के पत्नी भारती, ओ बीचमे बैसलखिन सरपंच बनि कऽ आ ओ शास्त्रार्थ के निर्णय केलखिन। अहाँ बुझियौ जे स्त्रीके कतेक ज्ञान छलै हेँ एहि मिथिलामे। मिथिलाके राजा जनक जी आ जनक जी के दरबार के महामंत्री छलखिन गार्गी, महिला छलखिन, बैसै छलखिन सिंहासन पर मे, जेना अष्टावक्र बैसै छलखिन, जेना याज्ञवल्क्य बैसै छलथि, तहिना गार्गी नाम के विदुषी बैसै छलखिन, कियाकि हुनका बड ज्ञान रहनि। सामान्य धरती छी महाराज, यो सामान्य धरती नहीं छी मिथिला। शंकराचार्य भगवान जखन एलै तऽ पानि भरनी के देखलखिन संस्कृत में बात करैत। पानि भरनी, पानि भरैत खवासनी संस्कृत में वार्तालाप करैत रहे। ओ जे पुछलखिन मंडन मिश्र के विषय में तो संस्कृते में बाजि के कहलखिन जे जै आंगन में तोतो वेद पाठ करैए ओ आंगन मंडन मिश्र के छियनि। सुधा प्रमाणम गिरतो प्रमाणम, एहि तरह देलखिन महाराज। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। तो कलयुग के महाराज शासन कलथि, चारिटा जगह देलखिन कलयुग के, कियाकि कलयुग कहलखिन सरकार अहाँ हमरा मारू नहि, अगर अहाँ हमरा मारि देब तो कलयुग में जे भगवान के भक्त सब हेथिन ओ सब एकटा लाभ से वंचित भऽ जेता, परम लाभ। अयम ही परमो लाभ। की लाभ? कहलखिन उत्तम श्लोक दर्शनम, भगवान के प्राप्ति नहीं हेतनि। एकटा हमरा में बड पैघ गुण है, जेना गंदा पानि में तो सबटा अवगुणे होइ छै। गंदा पानि जे छै सामने में डबरा रहे, नाली रहे, तो ओहिमे तो बड अवगुण छै, लेकिन यदि बगल में आगि लागि जाओ घर में, ओकरा में लोग बिसलेरी के पानि नहि आनै छै, वएह गंदा पानि से मिझबै छै ओकरा। हरेक व्यक्ति में एकटा ने एकटा गुण होइ छै, सदाम गुण सहस्रेशु, आ जकरा में हजारो गुण होइ छै तकरो में अवगुण रहै छै। जड़ चेतन गुण दोष में विश्व किन्न करतार। ब्रह्मा जी जे बनेलखिन तो सब में गुण और अवगुण देलखिन। ई नहि बुझबै जे गुण नहि। अब हीरा बड सुंदर छै, हीरा लोग पहिरैए, लेकिन अवगुण की छै, यदि जी से चटायल तऽ चलि गेलो। राम नाम सत्य। एकटा राजा के रहनि हीरा पहिरे के बड शौक। एक दिना भोजन करे कला में हीरा खसि पड़लनि, भोजन खाइत देरी चलि गेलखिन, कियाकि हीरा में जहर सेहो होइ छै। मार हरेक वस्तु में गुण और अवगुण होइ छै। कलयुग कहलखिन हमरा में गुण की है, तऽ जे लाभ सतयुग में 5 लाख वर्ष में भेटते ओ लाभ त्रेता में 1 लाख वर्ष में भेटते, और वह लाभ द्वापर में 1000 वर्ष में भेटते, और वह लाभ कलयुग में 1 दिन में भेट जेते। भोर से लग साँझ तक यदि बैस के केओ भजन कऽ लिए, व्रत कऽ लिए, कीर्तन कऽ लिए, नियम कऽ लिए, तऽ ओकरा 1 दिन में भगवान ओतेक पुण्य दऽ देथिन जे 5 लाख वर्ष में भेटते कलयुग में। कते भाग्यशाली हम छी। तैं गोस्वामी बा कहै छथिन कलयुग केवल नाम आधार, कलयुग केवल नाम आधार, सुमिर सुमिर नर उतर पारा, सुमिर सुमिर नर उतर पारा। कलयुग केवल नाम आधारा, सुमिर सुमिर नर उतरहि पारा। यदि कलयुग में चलैत फिरैत उठैत बैसैत यदि मुंह से नाम निकलि गेलै भगवान के, तो ओकर उद्धार छै। कना नाम? राम राम कही जे जमुहाही, कतो खसले हे राम, चोट लागि गेल। ओतनू कहलासँ कल्याण भऽ जाइ छै, एतेक भगवानके नामके सामर्थ्य छै। गन्दा चीज पर पैर पड़ि गेलै, श्री छियाराम, तैयो ओकरा पुण्य प्राप्त भऽ गेलै। तैं भगवानके भक्त सब प्रेम से, रुपैआके कते महत्व छै, 1 टका यदि केओ देलक तऽ चॉकलेट भऽ गेल। लोकके लोभ बढ़ै छै, 1 टकामे एतेक सुन्दर चॉकलेट भेलौ तऽ 10 टका हेतौ तऽ कतेक सुन्दर चॉकलेट। तैं ने रुपैआके लोभ बढ़ैत बढ़ैत धीरे धीरे लोक जमा करै छै। हरेक वस्तु संसारके, एतेक गहूँम भेल तऽ एतेक रोटी खेलहुँ, एतेक गहूँम हैत एतेक हैत, एतेक चाउर हैत एतेक हैत, हरेक पदार्थसँ व्यक्तिके लोभ होइ छै। ठीक तहिना भगवानके जे भक्त छथिन, भगवानके नामसँ हुनका लोभ भऽ जाइ छै। 1 माला जप केलहुँ एते पुण्य भेल, 5 माला जप करब एते पुण्य हैत, 10 माला जप करब एते पुण्य हैत। तैं दिन राति ओ भजनमे लागल रहै छथिन। सब अपन अपन सम्पत्ति जमा करैए। भगतके लेल भगवानके नामे सम्पत्ति छियनि, हमरा अहाँके लेल रुपैये पैसा सम्पत्ति छी, घरे सम्पत्ति छी, बच्चे सम्पत्ति छी, सबके अलग अलग सम्पत्ति छी। महाराज बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। जय हो। तो कलयुग प्रार्थना केलखिन, हे धर्म शिरोमणि, हे राजा परीक्षित, एहि संपूर्ण विश्व पर तऽ अहींके शासन है, अहीं कहू हम कतऽ जाके रही। कहलखिन ठीक छै। अभ्यर्थितस्तदा तस्मै स्थानानि कले ददो द्यूतं पानं स्त्रियः सूनः यत्रा धर्मश्चतुर्विधः। 4 गो जगह देलखिन कलयुग के। कलयुग के तऽ बहुत जगह छै, लेकिन मुख्य जगह कतेक छै? 4टा। ओ 4टा की छियै? तऽ पहिलुक जगह देलखिन जुआमे, द्यूतम, ऐसा अहाँ जुआमे रहू, जे जुआ खेलैत ओकरा कपार पर बैस करब। पानम, ऐसे दारूमे जगह देलहुँ अहाँके, जे पीत बेचत ओकरा कपार पर बैसब अहाँ। तेसर नंबर देलखिन सोना। तेसर स्त्री परस्त्री वेश्यावृत्ति, देह व्यापार जे लोग करैए, रुपैआ के लोभ में देह बेच लैए, पर पुरुष के संग करैए, ओहिमे अहाँ रहू। 4 नंबर देलखिन जिहवा के लोभ से कोनो जीव के जे लोग हत्या करैए, ओहि जीव हत्या में अहाँके स्थान वैस हिंसा। 4 गो जगह कलयुग के देलखिन। कलयुग 4 गो जगह जखने लोक के भेटै छै तऽ अपने धीरे धीरे लोक घुसकाइए लैए अहाँके। हैं 50 गज जमीन भेल तऽ अपन कनि ने कनि अपन छज्जी घुसकाइए देबै चारू दिससँ, तऽ कनि करती घर ऊपरका वाला कोठली कनि चोरगर भइए जायत। तेसर मंजिल हेतै तऽ आओर कनि घुसका ले, ऊपरका फ्लैट आओर कनि चोरगर भऽ जायत। देखबै अहाँके निचुलका पातर, ओहिसँ कनि मोटगर, ओहिसँ कनि, आ जाकि बाढ़ि हेतै तऽ उलटि जाइ छै, तते भरिगर बना दै छै। जाके देखियौ दरभंगा सबमे, अब अहाँके एते जगह है तऽ उचित तऽ छै कनि जगह छोड़ि कऽ बनाउ, जे कखन की भऽ जाय, कखन नाली चलि जाय, कखन की भऽ जाय। आब जखन नगर निगम नाली बना रहल छै तऽ घर तोड़ि दै छै, तखन कहती सरकार ने जुलुम कर दिया। रोड अहाँके बापके नहि ने छलै, सरकारेके सबटा सम्पत्ति छै, अहाँके तऽ कनि घुसैक के रहबाक चाही हल्का। वह यदि हमर घर एतेक सुन्दर है तऽ हम रोडो के सुन्दर बना के राखब ने, जे हमरा कम से कम गाड़ी आवे। से नहि ततेक छेकैत छेकैत छेक लेब, आ यदि नवकी कनिया हेतै ताहि दिन की हेतै से कहू, कते दूर से डाला पर चढ़ि कऽ आबऽ पड़तै। अपने तऽ कहुना के चलू भऽ जेतै काज, नवकी कनिया जे दिन हेतै ताहि दिन की हैत, आन गामक लोक हैत ताहि दिन की हैत। तैं देलखिन हँ शास्त्र में गरुड़ पुराण में, ये मार्गम अपरुंधन्ते ते वै नरक गामिण, जो मार्ग को रास्ता को अवरुद्ध करता है उसे भी नरक में जाना पड़ता है। रास्ता के अवरुद्ध नहीं करिए, रास्ता का। अब यदि भगवान के अयबाक हेतनि, भगवान तो पैदल नहीं हेता, भगवान तो रथ पर बैस के एथिन, गरुड़ पर बैस के एथिन, रहबे नहीं करते रास्ता तऽ एथिन कतऽ से। तैं आंगन घर रास्ता पवित्र बना कर राखी, घरों के पवित्र रस्तों के पवित्र बना कर। लेकिन रास्ता तऽ मुखिया जी के छियनि, रास्ता तऽ मोदी जी के छियनि, घरक जते कूड़ा कचरा रहत से रोड पर आबि कऽ देबै, बनेते मुखिया अपन विधायक और सांसद, हमरा कोन जरूरी है। आइ काल्हि देखबै रोड पर मे कल गाड़े के सेहो सिद्धांत चालू भऽ गेलै रोडे पर मे। हम अपना गाम में देखलियै एकटा रोडे पर मे अहाँके कल, हम कहलियै एतऽ की है यौ, एकरा भीतरसँ दऽ कऽ तहन मोटर लगेबै एहिमे। हम कहली ई तऽ तखन यदि मोटर सिस्टम हेतै, ई तऽ अपना बरंडो पर ने भऽ सकै छलै हँ, नहि भऽ सकै छलै हँ। आब ओ पानि बहैत बहैत धीरे धीरे रोड बर्बाद भऽ जाइ छै। घर आंगन के पवित्र तऽ करबे करी, रोड के और बढ़िया बना के राखी। विदेश में जाके देखियौ ओकर रोड, ओकर पूरा सोसाइटी, ओकर बड़ा चकाचक रहै छै। और अपना सब एहिठमा एके साल में तते पानि ढारि देतै अहाँके, ओ गाड़ी चलतै उखड़ि जेतै। तहन कहतै मुखिया जे बनेलक रोड मसल्ला नहि देलकै। मसल्ला तऽ देलकै, अहाँ ऊपर से कल्ला चूड़ि देलियै। मसल्ला तऽ खूब बढ़िया रहै, लेकिन अहाँ तऽ ऊपर से मिक्सचर चला देलियै, रोड पर गंदगी पसारि के। समाज के हरेक गतिविधि हमरा गाँव में हमर लोग बूढ़ पुरान सब कहै छथि, हमर बाबा रहथिन, ओ ग्राम समाज कल्याण कऽ के एकटा समिति बनेने रहथिन और सप्ताह में एक दिन हरेक टोल के 10टा विद्यार्थी मिलके रोड के साफ करबै छलखिन हँ, हरेक सप्ताह में एक दिन। आ एहि टोल भऽ गेल साफ तऽ अगिला दिन ओ टोल साफ, अगिला दिन ओ टोल साफ। एहि तरहे हरेक व्यक्ति यदि अहाँ अपना घरक आंगन के रोड बहारि देबै तऽ सब यदि बहारऽ लगतै तऽ पवित्र हेतै कि नहि हेतै? लेकिन हम अहाँ की करबै, अंगना से बाहर के रोड पर मे आबि कऽ राखि देबै। ई नहि बुझै छै फेर हवा बहतै, फेर आंगने हेतै, फेर गाड़ी चलतै, उड़ि कऽ हमरे घर आयत। लेकिन से नहि करबै। आब ओ थाल हेतै, ओ मच्छर बनि कऽ हमरे घर आयत, रस्ता पर मे गंदगी हेतै, हमरे धिया पुता खलायल जायत। एहि चीज पर विचार करबाक चाही। कलयुग के 4 गो जगह देलखिन तऽ कलयुग कहलखिन एकटा और दिअ ने कनि, तऽ पुनश्च याचमान आय फेर मंगलखिन तऽ कहलखिन चलू ऐसे छल कपट रूपी धन में, बेईमानी के जे धन हो, अधर्म के जे धन हो, पापक जे धन हो, अन्न हो, ओहिमे अहाँके वास हुए। एहि तरह 5 गो जगह देलखिन। और ओहि बरद के जे पैर तोड़ि देने रहथिन, बरद मने धर्म, धर्म के बसहा कहल जाइ छै। तैं देखे देबै बाबा पशुपतिनाथ के जे झंडा छनि ताहि पर बरद के चिन्ह रहै छै। बरद मने बसहा, मने धर्म के चिन्ह छै। धर्म के 4 गो पैर छै। पहिलुक पैर के नाम छै सत्य, दोसर पैर के नाम छै तपस्या, तेसर के शौच, आ चारिम के दान। पहिलुक सत्य, दोसर तपस्या, तेसर छियै पवित्रता, और चारिम छियै दान। कलयुग में एकेटा पैर बचल छनि धर्म के, 3टा पैर टूटि गेलनि। सत्य बजनाइ लोक छोड़ि देलकै, तपस्या केनाइ छोड़ि देलकै, आ पवित्रता सेहो धीरे धीरे नष्ट भऽ गेलै। बाथरूम जायब जरूरी नहि छै हाथ पैर धोबाक। कोनो भी वस्तु ग्रहण करब, पानि पीब कि दूध पीब कि चाय पीब, तऽ हाथ धोनाइ जरूरी नहि, आचमन केनाइ जरूरी नहि। घर आयब कतहुसँ तऽ बाहरके गंदगी लए के घर घुसि जायब, जरूरी नहि छै हाथ पैर धोनाइ। भोजन करब तऽ चप्पल जूता पहिरे के भोजन कऽ लेब, जरूरी नहि छै जे आसन लगा के अथवा कुर्सिए पर बैसब तऽ हाथ पैर धो के नहि। रातिमे सुतब जेना मोन हैत तेना सुति रहब, वएह बेड पर मे भोजनो कऽ लेब, वएह पर सुइतो रहब, वएह पर सब कर्म कऽ लेब। पवित्रता समाप्त भेलै कि नहि? तऽ धर्म के जे 4 गो चरण छनि, धर्म के 4 गो जे लक्षण छनि, ओहिमे एकटा लक्षण पवित्रता सेहो छै। जतऽ पवित्रता छै ओतहि भगवान के वास छै। अपवित्र जगह पर मे अधर्म के निवास छै, भगवान निवास नहि करै छथिन। राजा परीक्षित बरद के चारू पैर जोड़ि देलखिन, लेकिन कलयुग लागि गेलनि पाछू जे हिनका कहिया अपना वशमे करब, हिनका जाबे अपना वशमे नहि करब ताबे हमरा काज नहि करऽ देता। एक दिन राजा परीक्षित अपन खजाना के खोलि के गेलखिन देखै लए। खजाना में एकटा सुंदर मुकुट रहे राखल सोना के। राजा परीक्षित के सहनता भेलै, अपन मुकुट उतारि देलखिन जे बाप दादा देने रहनि, और वो जरासंध के मुकुट रहे जकरा मारि के भीम अनने रहथि। भीम जे मारलखिन तऽ निशानी के तौर पर पहिले राजा के परास्त कऽ के लोग मुकुट लऽ के चलि जाइ छलै। आ देखने हेबै रामायण सीरियल में अंगद जखन गेलथि रावण के दरबार में, अपन पैर रोपि देलखिन जे सामर्थ्य छौ तऽ हमर पैर हिला के देखा दे, यदि हमर पैर उठि गेलो तऽ जानकी जी के छोड़ि कऽ हमसब चलि जायब। और जखन पूरा दरबार अंगद के पैर नहीं उठा सकलखिन, रावण तक एलखिन पैर पकड़े के लेल, अंगद हुनकर मुकुट लऽ कऽ आबि गेलखिन। मुकुट रहनि भगवान लग में फेंक देलखिन मुकुट के, मानू अहाँ अखने पर आवा की मारि करबा तऽ परास्त भऽ गेलहुँ। एकटा अंगद के पैर नहि उठायल भेल, एकटा सामान्य वानर अंगद राम जी के दूत तकर चरण नहि उठायल भेल। राम जी साहब सब की युद्ध करबा, तऽ आइए हारि गेलहुँ पूरा वंश सहित। तैं मुकुट छीन लेलखिन माथा से अंगद, आ मुकुट आबि कऽ भगवान के दऽ देलखिन। भगवान कहलखिन मुकुट किया आनलियै? तऽ कहलखिन सरकार हारि गेलै आइए। राजा के मुकुट में साम दान दंड भेद रहै छै, चारू नीति, आ ओ नीति तऽ ओकर समाप्त भऽ गेलै, तैं मुकुट आनि लेलहुँ ओकर। भगवान कहलखिन वाह, तऽ जय जय कऽ देलियै। तऽ मुकुट जाकि पहिर लैथ। शास्त्र दै छथिन दोसर के कपड़ा, दोसर के आसन, दोसर के वस्तु अपवित्र होइ छै। अपन जेहनो जेहने हुए ओ पवित्र होइ छै। अपन जे चीज है ओ अहाँके परम पवित्र है, आ दोसर के कोनो भी वस्तु छै ओ अपवित्र छै। तैं दोसर के वस्तु के सेवन केना करबाक चाही ओकर विचार देलखिन। राजा परीक्षित जाके मुकुट धारण कला तऽ कलयुग कपार पर आबि कऽ बैस गेलै। कलयुग तऽ कहने रहे, कलयुग तऽ देने रहथिन बेईमानी वाला धन में, बेईमानिए के धन रहे ने, जरासंधक धन रहे ओ। कलयुग बैस गेलनि आ जे जीवन में एकटा चोटी नहि मारने रहे, आइ हुनका इच्छा भेलनि जे शिकार खेलाय लए जैतनि। परम वैष्णव कंठीधारी, आ से इच्छा भेलनि हम पाप करी। कलयुग बुद्धि बदलि दै छै लोक, ताहि दुआरे कलयुग से बचबाके तऽ भगवान के शरण में आबि जाउ और एहि पर विचार करियौ। बड़ा सूक्ष्म छै। विदा भेलखिन शिकार खेलाय लए, आबि गेलखिन कतऽ? बिहार, कोसी नदी के कात, समीक ऋषि के आश्रम पर। कतौ शिकार नहि भेटलनि। दिल्ली से एलखिन बिहार, थाकि गेलखिन, भूख प्यास से व्याकुल भऽ गेलखिन। विशुष्या ताल रुदकम तथा भूतमयाचत, कंठ सुखाइत रहनि। भेलनि जे जायब तऽ महात्मा आबि कऽ हमरा प्रणाम करतथि, आदर करतथि, हम तऽ महाराज छी, चरण छूता। कलयुग बुद्धि बदलि देलकै। जे महात्मा के देख के राजा परीक्षित साष्टांग प्रणाम करै छलखिन, आइ हुनकर बुद्धि छनि हम जाके जेबै तऽ हमर स्वागत करता, हमरा प्रणाम करतथि, हम महाराजा धीराज छी। आ से जे गेलखिन ओहि मे महात्मा जी भजन में बैसल रहथिन। आ भजन में केओ बैसल छै तऽ अहाँ प्रतीक्षा करियौ, ओहि कला मे हल्ला नहि करबाक चाही। केओ जप कऽ रहल छथि, केओ पूजा कऽ रहल छथि, ओहि कला मे विघ्न नहि करबाक चाही। अहाँ बैस जाउ 5 मिनट। लेकिन राजा परीक्षित देखलखिन आँखि बंद केने, तो कलयुग बुद्धि बदलि देलकनि। कलयुग कहलकनि ढोंग करै छौ महात्मा, तोरा देख के ई आँखि चुपचाप ई झूठे के आँखि बंद केने छौ, ढोंगी भगत छियौ ई, मार एकरा। राजा परीक्षित अपन बाण लऽ के बगले में मुइल सांप पड़ल रहे तकरा उठा के गर्दन में लपेट देलखिन। जे महात्मा के पुष्प माला से व्यक्ति स्वागत करै छथिन, फूलक माला से, आय महात्मा के गर्दन में मुइल सांप पहिरा देलखिन। समीक ऋषि तो भजन में लागल रहे तो उनका पता नहीं चल रहे। आइ काल्हि के तऽ नहि भजन करे वाला रहथिन, जे भजन कऽ रहल छी इम्हर मोन कतौ है। जिहवा तो मुख में फिरे, मनवा तो चहु दिस फिरे, जीभ फिरे मुखमा। एहन भजन तऽ नहि करैत रहथिन। राजा परीक्षित वापस आबि गेला दिल्ली, हस्तिनापुर। शमिक ऋषि के पुत्र के नाम छनि श्रृंगी ऋषि। हुनका पता चललनि राजा परीक्षित हमर पिता के अपमान कलनि, हाथ में जल लऽ कऽ श्राप दऽ देलखिन, इति लंघित मर्यादम तक्षक सप्तमेहनी। महाराज परीक्षित, अहाँ मर्यादा के उल्लंघन केलहुँ। राजा महाराजा के एहन नहि हेबाक चाही, अहाँके तऽ मर्यादित जीवन हेबाक चाही। अरे ऋषि मुनि महात्मा के तपो बल के कारण संसार के कल्याण होइ छै। ऋषि मुनि महात्मा ककरा लए जग करै छथिन? आइ जे अहाँ कथे सुनि रहल छी से ककरा? असगरे टा लए? असगरे सुनितहुँ तऽ घरमे सुनि लैतहुँ, दरभंगा आबि जेतहुँ हमरे एहिठमा तऽ रूममे बैस जैतहुँ, दुनू गोटे एक नंबर एसी चला दैतियै, ककरो दोसरके काज नहि छलै। लेकिन ई काज असगर नहि छियै, ई कीर्तन असगर के चीज नहि छियै, ब्याह असगर के चीज नहि छियै, उपनयन असगर के चीज नहि छियै, ई तऽ पूरा दियाद बाद परिवार समाज लोग मिल के करे। तैं एक दोसर के लोग आमंत्रित करै छै, सबके बजबै छै लोग। श्राप दऽ देलखिन जे अहाँ की बुझि रहल छियै जे ब्राह्मण में बल नहीं छै, ऋषि मुनि महात्मा के बल नहीं छै, जे बल छै से राजे महाराजा के छै। अरे राजा महाराजा जखन निरंकुश भऽ जाइ छै तऽ ब्राह्मणे हुनका गद्दी पर से उतारै छथिन। घनानंद जखन निरंकुश भऽ गेलै तऽ चाणक्य हुनका गद्दी पर से उतारि कऽ चंद्रगुप्त मौर्य के स्थापित केलखिन गद्दी पर। हिरण कश्यप जखन आतताई भऽ गेलखिन तऽ देवर्षि नारद भगवान प्रहलाद जी के एटम बम बना कऽ स्थापित केलखिन समाज में। हिरण कश्यप के विरोध केलखिन कि नहि? चलैत फिरैत एटम बम बना देलखिन कि नहि? जखन जखन आतताई संसार में जन्म लै छै, ऋषि मुनि महात्मा ओकर विकल्प प्रकल्प तैयार कऽ दै छै, कियाकि संपूर्ण विश्व महात्मा के छियनि और ककरो नहि छै। ई वसुंधरा किनकर छियनि? महात्मा के। भगवान परशुराम कखने कैले अवतार भेलै ने? भगवान परशुराम 21 बेर एहि धरती के परास्त कऽ के ई संपूर्ण धरती कश्यप जी के दान में दऽ देलखिन। कश्यप जी के महात्मा। लेकिन कश्यप जी सोचे छथि धरती लऽ कऽ हम की करब? तऽ राजा महाराजा छत्री के देलखिन जे अहाँ प्रजा के पालन करू। छत्री मने की? जे छत्र के भांति प्रजा के पालन करे। छत्ता जे होइ छै ने, एना के झुकल रहै छै, आ यदि ओकर डोरी टूटि जेतै ने, कमान सीधे ऊपर। एकटा डोरी कतौ से टूटि जेतै तऽ कमान ऊपर भऽ जेतै। मारते हवा के झोंका तो ओ देखबै अहाँके पंखा ओ छत्ता पाछू में भऽ जाइ छै, उल्टा भऽ जेतै। छत्री के कना रहबाक चाही, आवरण बनि के समाज के रक्षा करे के भारी भगवान चारू वर्ण के सुरक्षा के भार भगवान छत्री के देलखिन। अहाँके चारू वर्ण के पुत्र के समान पालन केने, अहाँ पिता के समान छी। सर्वदेवमयो नृप, राजा के देह में सब देवता निवास करै छथिन। तैं राजा के राजे यदि उच्छृंखल भऽ जाओ तऽ यथा राजा तथा प्रजा, जेने राजा तेने प्रजा हेतै। ताहि दुआरे श्राप दै छी, सातम दिन अहाँ मुइल साँप से हुनकर अपमान केलियनि ने, वएह साँप जीवित भऽ कऽ अहाँके काटत सातम दिन। और ओहि दिन अहाँके बुझा जायत जे ब्राह्मण के बल की छै। लेकिन जखन समीक ऋषि के पता चललनि तऽ समीक ऋषि कहलखिन, अरे मूर्ख बालक, तोरा से बड़ पैघ अपराध भऽ गेल। हे बच्चा, अहाँ अपराधी छी। अहो बतान हो महदज्ञ ते कृतम अल्पीयसी द्रोह उरुर्दमो यथा। अहाँ कनि अपराध के एतेक पैघ दंड देलियनि राजा परीक्षित के। राजा परीक्षित दंड भोग करे योग्य नहि रहैत। राजा के साधारण नहीं बुझबाक चाही, राजा के प्रति भगवत स्वरूप के भाव रखबाक चाही। राजा के अनाप शनाप नहीं कही। आप तो परीक्षित सनक राजा नहीं हेता। हुनकर बुद्धि कलयुग बदल देने रहे और वो भूख प्यास से व्याकुल भ के आयल रहे। तो यदि घरक गार्जन काज में रहे छथिन तो घरक आन सदस्य बच्चा धिया पुता आयल अतिथि के स्वागत करै छथिन, अहाँके कर्तव्य की रहे? राजा परीक्षित के पानि पीबै लए दैतियन, आओ बैसू, कुर्सी पर बैसू, जल पीबू, बाबूजी फलाना काज में छै, 10 मिनट में आबि रहल छै। यह कर्तव्य छियै घरक व्यक्ति के। ई नहि काज में छै तऽ अखन नहि भेंट करता, इहो नहि जे बैसू कि पानि पीबू, किछु नहि। तऽ जखन घर के संस्कार रहतै धिया पुता के, तखन ने दोसर के महाराज इज्जत करतै, आदर करतै। अहाँ ई गलत काज केलहुँ। अलक्ष्माणी नरदेव नामनी। आब तऽ जे राजा महाराजा हेतै कलयुग में, नाम के राजा हेतै, ओकर एकेटा काज रहतै, जनता के लूटनाइ, अपन बैंक बैलेंस के भरनाइ। अपन धिया पुता इंग्लैंड में पढ़त आ जनता के धिया पुता सरकारी स्कूल में जाके पढ़ते। ओ जखन सरकारी स्कूल में पढ़ते तखन ने झंडा लऽ के दौड़ते अहाँके पाछू पाछू। नेता के बस तऽ अपना से मतलब रहै छै। आब जे राजा हेता ओ धर्म निरपेक्ष हेता, हुनका धर्म से मतलब नहीं रहते। वेद संरक्षण केना हैत? रामायण के केना संरक्षण हेतै? गीता के केना संरक्षण हेतै? जे विषय के पढ़े ले विदेश से व्यक्ति अपना एहिठाम पढ़े लबैए, ओ पुस्तक अपना एहिठाम जाके बच्चा सबके पुछियौ तऽ रामायण के रचयिता के छियै, 75% बच्चा नहीं कहत, अहाँके नहीं बुझल है, कियाकि सिलेबस में चाहिए ने कतौ। आब धीरे धीरे प्रकल्प चेंज भेलै है। ई सिलेबस में धीरे धीरे वेद, रामायण, गीता जे पढ़ला से परम ज्ञान हेतै, जे शास्त्र में खजाना ज्ञान के भंडार भरल छै, ओ नहीं पढ़ा के अपना सब एहिठाम क से कबूतर, ग से गधा पढ़ायल जाइ छै। क सँ तऽ कालियो पढ़ा सकै छियै ने, ग सँ गणेशो पढ़ा सकै छियै ने, कि नहि पढ़ा सकै छियै? बच्चाके वर्णक ज्ञान देबाक छै तऽ ज्ञानो तेहन दियौ ने महाराज। सुगर कबूतर वाला की ज्ञान दऽ रहल छियै? ज्ञानो दियौ तऽ कनि नीक ज्ञान दियौ। तऽ बचपने से ज्ञान देल जाइ छै महाराज। प्राचीन काल में एहन विद्वान सब किया होइ छलखिन अपना सब एहिठमा से कहू? अयाची मिश्र के ड्योढ़ी छनि ने बगल में, घराड़ी छनि कि नहि छनि? शंकर भगवान किया ला पुत्र बनि के? और जखन दरभंगा महाराज देखलखिन, पुछलखिन पंडीजी कतऽ छथि? कहलखिन बाबूजी भजन में छथि बैसल, साधना में। अहाँ के छियनि? हम हुनकर पुत्र छी। अच्छा, नाम की छी? बाबूजी हमर नाम शंकर रखने छथि। तऽ बाबूजी से किछु पढ़ितो छी कि खाली पंडीजी के बेटे टा छिया? तऽ कहलखिन महाराज बालोहम जगदानंद नमे बाला सरस्वती अपूर्णे पंचमे बरसे वर्णयामि जगत्रयम। हम भले बच्चा छी लेकिन हम जगत का आनंद छी। बालो हम जगदानंद, हम भले बच्चा छी लेकिन हमर जे सरस्वती छथि ओ बच्चा नहीं छथि। नौमे बाला सरस्वती, सरस्वती हमर बच्चा नहीं छथि। हम देखे में भले अहाँके छोट लगै छै। अपूर्णे पंचमे हम तीनू लोक हम वर्णन कऽ सकै छी। ई ओ माटि छी महाराज मिथिला नगरी, जतऽ शंकर सनक बच्चा जन्म लै छथि। अयाची मिश्र के घर में, भवनाथ मिश्र के घर में, वाचस्पति मिश्र के घर में बृहस्पति के बेटा पढ़े लेलखिन। ओही भूमि छी मिथिला भूमि। मंडन मिश्र, अयाची मिश्र, एहन एहन वाचस्पति मिश्र, मुरारी मिश्र, एहन एहन महात्मा विद्यापति जी, हिनकर धरती छियनि। लेकिन आब परस्परम खणंती शपंती वृंजते। आब जे युग एतै ताहिमे जेहन राजा हेतै तेहने प्रजा हेतै, और प्रजा की करते? एक दोसर के गैर पड़ते, एक दोसर के श्राप देते, और परस्परम घणंती, एक दोसर के संगे द्वेष भाव भऽ जेतै, और परस्परम सपंती, लोग शाप देते एक दोसर के, तोरा वज्र खसि पड़ो, तो कहते तोरा वज्र खसि पड़ो। वज्र ततेक सस्ता भऽ जेतै, एते सस्ता तऽ अहाँके फेयर लवलियो नहि छै, ततेक सस्ता वज्र भऽ जेतै अहाँके। देवराज इंद्र के वज्र जे प्राप्त करे में दधीची बाबा के अपन देख हड्डी गलबा पड़लनि, ओ वज्र भऽ जेतै सस्ता। फेयर लवली महग, कखनो वज्र चलि जेतै आगे। कएटा वज्र खसै छै देखाउ। वृंजते धन सम, लोग मारि पीट करत, गाली गलौज करत। और पशुन स्त्रियोर्थान पुरुदस्य वो जना, एक दोसर के लोग जानवर जानवर छीन लेते, संपत्ति छीन लेते, स्त्री छीन लेते, रुपया चोरा लेते। और एहि तरह व्यक्ति अर्थ लोभ और काम वासना से विवश भऽ के जेना कुकुर और बानर के आचरण छै ने, तहिना मनुखक आचरण भऽ जेतै। कुकुर बानर के आचरण की छै? कोनो संविधान नहि छै ओकरा लेल। ठीक तहिना आचरण भऽ जेतै, मनुष्य के आचरण भऽ जेतै कुकुर बानर सन। तदार्य धर्मश्च विलीयते नृणाम, तखन जे भारत के आर्य धर्म छै ने ओ नष्ट भऽ जेतै, धर्म विलीन भऽ जेतै। वर्णाश्रमाचार युत स्त्रीमय, वर्ण के आचरण आश्रम के आचरण समाप्त भऽ जेतै। के कोन धर्म के ओ लोक के नहीं पता चलते जे कोन जाति के व्यक्ति छिया, कोन वर्णक व्यक्ति छिया, ओ लोक के पूछऽ पड़तै। पहिले पूछऽ नहीं पड़ै छलै, व्यक्ति के वाणी से पता चलि जाइ छलै ब्राह्मण छिया, ई क्षत्रिय छिया, ई वैश्य छिया, ई शूद्र छिया। हुनकर पोशाक ओहन होइ छलनि, हुनकर स्वरूप अखन ओहन होइ छलनि हेँ। आब पता लगेनाइ कठिन भऽ जाइ छै महाराज। और लोक के जे फोन करे तो जे पूछबै अपने के शुभ नाम की भेल, तो झा चौधरी मिश्र ठाकुर चेंज कऽ दै छै, ओ कहबे नहि करत। 32 टा फोन अबै छै भागवत के लेल, पूछबनि अपने के शुभ नाम की भेल? हमर नाम राजा राम भेल। हम कहलियै ओहिके आगू राजा राम भेलै, ओहिके आगू की हेतै आब? हम कहलियै पिताजी के नाम में किछु आगू रहे, बाबा के नाम में किछु आगू रहे कि ओहिना रहे सीते राम, ओहिसँ आगू किछो रहे? लोक कहैत, लोक के अपन टाइटल कहैत लोक के खराब लगतै। स्वधर्मे निधनम श्रेय पर धर्मे भयावह। जाके देखियो महाराज, अन्य धर्म सबके, मुसलमान सबके देखियो, क्रिश्चियन के देखियो, सिख सबके देखियो, वो अपना आपके मोहम्मद कहे में कखनो लाज करते हैं, वो अपन टोपी पहिरे में लाज करते हैं, लेकिन अहाँ कनी चानन कह लिया तो लोग पूछत कतऽ नोत रहे है, चानन देख रहल छी, धोती किया पहिरने छियै, कुटमैती में कतौ गेल रहियै की, बड़ा लाल टूटू धोती देख रहल छी अहाँ। ई स्थिति छै हिंदू समाज के। मुसलमान यदि टोपी पहिर के जेतै तऽ दोसर मुसलमान पूछतै ओकरा जे किया पहिरने चाही, लेकिन हम यदि कनी सिंदूर लगा लेलहुँ तऽ लगे कतौ कुम्हार कुम्हार बनू तै लगा लेला, कियाकि लोग लगते तो छै दिने तका के, रोज तऽ लगबै नहि छै, तऽ तखन तऽ लोग कहबे करतै। ठीक किया बच्चा रखने, संस्कृत में नाम लिखेने छी की, जे संस्कृत पढ़ते सएहटा ठीक रखते, वएह जनऊ पहिरते। गंजी उघारत सत्यनारायण भगवान के पूजा काल में तो जनऊ नहीं रही छै। की कहू पंडित जी, 15 दिन पहले टूटि गेलै। हम कहलियै संजोग रहा जे गर्दन नहीं कटल, जनउए कटल, जनऊ कटि के बचि गेल। तो बेकार में लोग लाखक लाख उपनयन तुपनयन में खर्च करैया, बिल्कुल खर्च नहीं करबाक चाही। ओ झूठे के कंपटीशन कऽ के कोन जरूरी छै महाराज, जे धिया पुता काल्हि से जनऊ नहीं राखत, से ओ राखत किया नहीं तो अहाँके कमजोरी है। ई बात कहि रहल छथिन के समीक ऋषि, ततोर्थ कामाभिनिवेशितात्मना। राजा परीक्षित सनक महात्मा आब नहीं हेता कियो, आब तो जे राजा हेते ओकरा केवल अपना से मतलब रहते महाराज। रामचंद्र कह गए सिया से, ऐसा कलयुग आएगा, हंस चुगेगा दाना तिनका कौआ मोती खाएगा। हे रामचंद्र कह गए सिया से, रामचंद्र कह गए सिया से, ऐसा कलयुग आएगा, हंस चुगेगा दाना तिनका कौआ मोती खाएगा। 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 धर्म भी होगा कर्म भी होगा, धर्म भी होगा कर्म भी होगा, लेकिन शर्म नहीं होगी। बात बात पे मात पिता को, बात बात पे मात पिता को, बेटा आंख दिखा। रामचंद्र कह गए सिया से, राजा और प्रजा दोनों में निस दिन होगी खेचातानी खेचातानी। राजा और प्रजा दोनों में इस दिन होगी की जातानी की जातानी। राजा और प्रजा दोनों में निस दिन होगी खींचातानी खींचातानी। राजा और प्रजा दोनों में इस दिन होगी की जातानी की जातानी। कदम कदम पर करेंगे दोनों अपनी अपनी मनमानी मनमानी। कदम कदम पर करेंगे दोनों अपनी अपनी मनमानी मनमानी। जिसके हाथ में होगी लाठी, जिसके हाथ में होगी लाठी, भैंस वही ले जाएगा। हंस चुगेगा दाना तिनका कौआ मोती सिया कल युग में काला धन और काले मन होंगे, मन होंगे। सुनो सिया कलयुग में काले धन और काले मन होंगे, मन होंगे। चोर उचके नगर सेठ और प्रभु भक्त निर्धन होंगे, निर्धन होंगे। चोर उचके नगर सेठ और प्रभु भक्त निर्धन होंगे, निर्धन होंगे। जो होगा लोभी और भोगी, जो होगा लोभी और भोगी, वो जोगी कहलाएगा। हंस उड़ेगा दाना तिनका, कौआ मोती खाएगा। हंस देगा दाना तिनका, कौआ मोती खाएगा। हे रामचंद्र कह गए सिया से, मंदिर सूना सूना होगा, भरी रहेगी मधुशाला, मधुशाला। मंदिर सूना सूना होगा, भरी रहेगी मधुशाला, मधुशाला। पिता के संग संग भरी सभा में नाचेगी घर की बाला, घर की बाला। पिता के संग संग भरी सभा में नाचेगी घर की बाला, घर की बाला। कैसा कन्या दान पिता ही, कैसा कन्या दान पिता ही, कन्या का धन खाएगा। सुनेगा दाना तुमका, कौआ मोती खाएगा। सुनेगा दाना तिनका, कौआ मोती खाएगा। हे रामचंद्र कह गए सिया से, रामचंद्र कह गए सिया से, ऐसा कल युग आएगा। हम सुनेगा दाना तिनका, कौआ मोती खाएगा। हम सुनेगा दाना तिनका, कौआ मोती खाएगा। हे मूरख की प्रीत बुरी, जीवे की जूत बुरी, बुरे संग बैठ बैठ भागे ही भागे, भागे ही भागे। काजल की कोठरी में कैसो ही जतन करे, काजल का दाग भाई लागे ही लागे। लागे रे लागे, ओ काजल का दाग भाई लागे रे लागे, काजल का दाग भाई लागे रे लागे। कितना जती हो कोई, कितना सती हो कोई, कामनी के संग काम जागे ही जागे, जागे ही जागे, जागे ही जागे, जागे ही जागे। सुनो कहे गोपी राम, जिसका है राम धाम, उसका तो बंद गले लागे ही लागे, उसका तो बंद गले लागे रे लागे। हे रामचंद्र कह गए सिया से, रामचंद्र कह गए सिया से, ऐसा कल युग आएगा। सुनेगा दाना तिनका, कौआ मोती भक्तवत्सल भगवान की जय। तिरस्कृता विप्रलब्धा शप्ता क्षिप्ता हता भी। भगवान के जे भक्त होइ छथि ओ गैरक बदलामे गैर नहि, श्रापक बदलामे श्राप नहि, मैरक बदलामे मैर ओ नहि करै छथि। और यदि ओ नहि करै छथि तऽ ओकर बदला भगवान लै छथिन, कियाकि भगवानके भरोसे जीबै छथि। आइ अनुचित कलहुँ, ध्यान कऽ के देखलखिन शमिक ऋषि तऽ महाराज परीक्षित के 7 दिन का औरदा रहे, 7 दिन में नहियो हुनकर प्राण जाइए वाला रहे। श्रापो जे लगलनि से कहिया लगलनि, जखन हुनकर प्राण जायके अवसर रहे। शमिक ऋषि बुझि गेलखिन, लगैए भगवानके कोनो शिक्षा देबाक छनि समाजके। भगवान तऽ एक गोटा घरमे ककरो दुर्घटना होइ छै, पूरा गामक लोक सतर्क भऽ जाइ छै। नहि छै, कतहु एकटा घटना भेल, लोक सतर्क भऽ जाइ छै। एकटाके माध्यमसँ भगवान संसारके शिक्षा दै छथिन। एक गोटेके भगवान प्रेरणा दै छथिन भागवतके, और लाखों लोग जकरा नहि सामर्थ्य छै या जकरा जीवनमे नहि अवसर आबै छै, सामर्थ्य होइतो भगवान ओकरो तऽ सुनाइए दै छथिन। ई तऽ नहि ने रहतै मन भावमे जे हम भागवत नहि सुनलहुँ। भगवान तऽ सबक मनोरथ पूरा कऽ दै छथिन आ बहाना बनबै छथिन एकटाके। परीक्षितके बहानासँ भगवानके किछु समाजके शिक्षा देबाक छनि। शमिक ऋषि एकटा चेलाके पठा देलखिन। चेला जा कहलखिन एना एना गुरुजीके बेटा अहाँके श्राप दऽ देलथि। राजा परीक्षित गाम पर जे एला, मुकुट जे रातिमे रखलखिन सुतै कालमे, तखन हुनका ध्यान पड़लै हमरा से तऽ बड पैघ अपराध भऽ गेल। जे वंशक राजा महाराजा सदैव साधु संतके सेवा करैत एला, हमरा सनक एहन नीच व्यक्ति जे महात्मा के गर्दन में सांप पहिरा देलियै, भगवान भने हमरा एहन दंड दऽ देलथि। अगर दंड नहीं देते तो शायद हम नहीं सुधरते। लगे भगवान के कृपा भऽ गेलनि हमरा पर, ई श्राप नहीं तऽ आशीर्वाद छी। तो महात्मा के बड़ स्वागत केलखिन। हे महात्मा जी, अहाँ जाके कहबनि गुरुजी से हमरा कोनो कष्ट नहीं है। एहि संसार में जन्म के विषय में पता चलि जाइ छै फलाना दिन जन्म हेतै, नहीं पता रहै छै। डॉक्टरो तऽ अनुमान लगबै छै एते दिनका भीतर में चलि जेता, कहियो छै ने लोक कहै छै। लेकिन आब कखन जेता, 24 घंटा में 12 बजे जेता कि 3 बजे जेता कि 1 बजे चलि जेता कि 1 घंटा के बादे चलि जाय, तऽ पता नहीं छै। महाराज परीक्षित कहै छथिन हमरा पता चलि गेल जे हमर 7म दिन हमर मौत हैत, एकर मतलब हमरा 7 दिन अखन सुधरे के लेल दऽ देला भगवान। श्राप तऽ ई होइतै जे अखने मरि जाउ, हमर पिताके अपमान के लेल जाउ, अहाँ गाम पर नहीं पहुँचब, सेहो ने श्राप होइ छै। लेकिन एकर अर्थ छै जे भगवान हमरा सुधरे लेल समय देलथि। राजपाट के त्याग कऽ देलखिन, गंगा के कात में आबि कऽ बैस गेला। जाबे आब प्राण नहीं छूटत ताबे भगवान के नाम के आश्रय लेब, और बैस के महाराज भजन करऽ लगलखिन हँ। वएह काल में एहि भारतवर्ष के जतेक तीर्थ छथिन, जे तीर्थो के जाके पवित्र करै छै। तीर्थ कखन पवित्र होइ छै महाराज? अखन अहाँ जेबै एतेक भीड़ लगा के प्रयाग में जेबै 1 मास रहै अखन, लेकिन जखन महात्मा सब रहथिन तखन 1 महीना जाके लोग रहै छै। तऽ तीर्थ के तीर्थ के बनबै छथिन महात्मा। मुद मंगलमय संत समाजू, जो जग जंगम तीर्थ राजू। वो तीर्थों के तीर्थ बना दै छथिन। स्वयं ही तीर्थानि पुनंति संत, बहाना बना के वो स्थान के पवित्र कऽ दै छथिन। बड़का बड़का ऋषि मुनि महात्मा सब एलखिन हँ। वेद व्यास जी, पराशर जी, शक्ति जी, वशिष्ठ जी, अगस्त जी, नारद जी, एहन एहन महात्मा सब एलखिन दर्शन दै के लेल। और कहलखिन राजा परीक्षित, अहाँके भूल चूक से अपराध भेल है, जाबे अहाँके सदगति नहीं भेटत ताबे हमसब अहाँके छोड़ि कऽ नहीं जायब। सब बैस गेलखिन, सबके स्वागत केलखिन हँ। अब सबके स्वागत करिते रहथिन, सबसे प्रार्थना करै छथिन, एकेटा आशीर्वाद दिअ, पुनश्च भूयाद भगवत्यनन्ते रति प्रसंगस्य तदाश्रयेषु। एकेटा आशीर्वाद दिअ जे हम जै जोनी में जाकर जन्म ली, भगवान के प्रति भक्ति हमरा बनल रहे, भगवान के कथा से हमरा प्रेम बनल रहे, भगवान के नाम से, संत से, ऋषि से प्रेम बनल रहे। महत्सु याम याम उपयामि सृष्टिम, चाहे किछु भऽ जाए, भगवान के चरण से प्रेम करे वाला महात्मा सबसे हमरा दुश्मनी नहीं हुए। मैत्रेयस्तु सर्वत्र नमो नमो द्विजेभ्य, समस्त ब्राह्मण से हमरा प्रेम भऽ जाए, आशीर्वाद हमरा दिया। ये बात क्या कहलखिन? कियाकि ब्राह्मण अग्र जन्मा छथिन। वेद की छियै, समाज के के सिखेलखिन? ब्राह्मण। गीता की छियै, रामायण की छियै, महाभारत की छियै, धर्मशास्त्र की कहै छै, संस्कार ककरा कहै छै, उपनयन, विवाह, श्राद्ध, जन्म, मृत्यु, ई की छियै, एकर ज्ञान समाजके के देलखिन? ब्राह्मण देलखिन, ऋषि मुनि देलखिन। ताहि दुआरे ब्राह्मणके ऋणसँ व्यक्ति उऋण नहि भऽ पाबै छथि आ तैँ प्रत्येक व्यक्तिके आङ्गनमे ब्राह्मणके गीत गायल जाइ छनि, चाहे ब्राह्मण हो, क्षत्रिय हो, वैश्य हो, शूद्र हो। ब्राह्मणोके घरमे जखन उपनयन बियाह हेतनि तऽ पहिले ब्राह्मणे बाबूके गीत गायल जेतै, ताहिके बादे जाकऽ दोसर बाबूके गीत गायल जेतै। ई नहि जरूरी छै जे दोसरे टा जातिमे, भले आपसमे परस्पर दुश्मनी हो, अब मंच पर बैस के भले अखिलेश जी कहि देथिन जे ब्राह्मण सब एना छथि एना छथि, लेकिन जखन पिताजी मरलखिन मुलायम सिंह तखन जाकऽ हरिद्वारमे ब्राह्मणे से उद्धार भेलनि, वएह श्राद्ध कर्म करेलखिन हुनका। लालू प्रसाद भले किछु कहि देथिन, लेकिन जखन तिरुपति बालाजी जेबाक रहतनि तऽ जाकऽ पैर छू कऽ प्रणाम करथिन आ हुनके से आशीर्वाद लेबऽ पड़तनि। ई अपन स्टेज मंच पर का बात अलग छियै, ओहि पर ध्यान नहि दियौ। राजनीति एकटा अलग विषय छियै, लेकिन धर्म नीति एकटा अलग विषय छै। स्त्री से भले लोग के दुश्मनी भऽ जाओ, एकर मतलब कि कुमार कुमार नहीं खुएते लोग, भगवती के पूजा नहीं करते हैं लोग, अलग बात छै। वो तो राजनीति छियै, राजनीति के रोटी सेके ले लोग अनेक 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 प्रकार के लोग भाषण दै छै, लेकिन वास्तविक में बिना उद्धार व्यक्ति के नहीं भऽ सकै। ब्राह्मणों के घर में अगर उपनयन हेतनि तो ब्राह्मणे पंडित बन के थे, श्राद्ध हेतनि तऽ महापात्रे हथिन उद्धार करे के लेल, हुनका बिना उद्धार नहीं भऽ सके। अग्र जन्मा हुनका कहल गेलनि हेँ। जखन सनकादिक ऋषि के वैकुंठ में जय विजय रास्ता रोकि देलखिन, श्राप देलखिन सनकादिक ऋषि, तऽ भगवान कहै छथिन जे अगर हमरो अपन भुजा से ब्राह्मण के अपराध भऽ जेतनि तऽ हम हाथ के काटि लेब। भगवान कहै छथिन, पद्म पुराण में कहै छथिन, विप्र प्रसादात धरणी धरोहम, ब्राह्मणे के आशीर्वाद से हम धरती के उठेने छी। विप्र प्रसादात कमला वरोहम, ब्राह्मण सब अगर नहीं हमरा बियाह करेते तो लक्ष्मी जी से बियाह होते, डायरेक्ट थोड़े बियाह भऽ गेलनि भगवान के, ब्राह्मणे करेलखिन। राधा रानी के विवाह के करेलखिन? ब्रह्मा जी करेलखिन भगवान से। ब्रह्मवैवर्त पुराण पढ़ियो, ब्रह्मा जी एलखिन आबि के विवाह करेलखिन राधा रानी के संगे। राम जी के बियाह के करेलखिन? राम जी के विवाह सदानंद जी करेलखिन। भगवानो कहै छथिन जे लक्ष्मी सनक पत्नी भेटलथि ब्राह्मणक आशीर्वाद से। विप्र प्रसादात अजित जितोहम, आ यदि हम अजित छी, अजेय छी, तऽ ब्राह्मणे के आशीर्वाद से। विश्वामित्र जी महाराज सबटा अस्त्र शस्त्र देलखिन कि नहि? वशिष्ठ जी महाराज देलखिन कि नहि? गुरु गृह गए पढ़न रघुराई, अल्पकाल विद्या सवाई। और अंत में कहै छथिन विप्र प्रसादात मम राम नाम, हमर जी राम नाम है वो किनकर आशीर्वाद से? ब्राह्मणे के आशीर्वाद से। तो जिनका हृदय में ब्राह्मण के प्रति विशेष भक्ति छनि, आदर छनि, स्नेह छनि, हुनका पर भगवान के जल्दी कृपा भऽ जाइ छै। अब एकटा केओ खराब भऽ जेतै एहिके लेल समूचा पूरा समाज खराब भऽ जेतै, ई संभव नहि छै। एगोटे केओ खराब भऽ सकैए, सब जातिमे खराब होइ छै। ई जहाँ खाली पंडिये जी पर मे टारगेट करबै से तऽ नहि हैत, सब ठाम सब व्यक्ति खराब भऽ सकैए, केओ खराब भऽ सकैए। 25टा 26टा जजमान हमरा भेटै छथि सालमे, सब तरहक भेटै छथिन, हुनका लेल हमहूँ खराब भऽ सकै छियै, हमरा लेल ओहो खराब भऽ सकै छै। जिनकर जेहन भावना रहू, हमर जेहन भावना रहतै भावनासँ हम जजमानके देखबनि, जजमानके जेहन भावना रहतनि ताहि भावनासँ हमरा देखतै। भावना जैसी प्रभु मूर्ति देखी तिन तैसी। तऽ कहलखिन महाराज हमरा आशीर्वाद दिअ, आइ हम धन्य छी। भगवान बुझि गेलखिन जे राजा परीक्षितके बेसी मोह भऽ गेल छै, तऽ मोह छुटतै केना, तैं श्राप दिया देलथि। और एम्हर ई मोह तुरन्ते छुटि गेल संसारसँ, नहि तऽ संसार छुटैत नहि रहै छै। आइ जैं श्राप पड़ल ताहि दुआरे घरके छोड़ि देलियै। वएह कालमे सुखदेव जी महाराज एलखिन। तत्राभवद भगवान व्यास पुत्रो यदृच्छया गामटमानो नपेक्ष अलक्षलिंगो निजलाभ तुष्टो वृत्तश्च बाले रवधूत वेश। 16 साल के अवस्था छनि भगवान के। सुखदेव जी महाराज व्यासनंदन सुखदेव जी ओ एलखिन हेँ और हुनकर जखन आगमन भेलनि तऽ सब गोटे ठाढ़ भऽ कऽ प्रणाम केलखिन। सविष्णुरातो तिथय आगताय तस्मै सपर्याम शीर्षा जहार। ततो निवृत्ता ह्यबुधा स्त्रियोर्भका महासने सोप विवेश पूजित। महाराज परीक्षित अतिथि के रूप में आयल सुखदेव भगवान के पूजा केलखिन, सब ठाढ़ भऽ के प्रणाम केलखिन। महात्मा के उम्र तुम्र से महात्मा के प्रणाम नहीं कयल जाइ छै। जे महात्मा छथिन हुनकर आदर छै। जेना तुलसी गाछ में छोटो तुलसी हो नमहर हो, सब तुलसीए के पात छथिन, एक रंग छथिन। ई नहि देखल जाइ छै नमहर पात तोड़ि कऽ अनिहा, छोटकी किया तुलसी अनला, ई तऽ गड़बड़ भऽ गेलो, ई नहि देखल जाइ छै। ठीक तहिना महात्मा और ऋषि के संप्रदाय में औरदा से प्रणाम नहीं कयल जाइ छै। ब्राह्मण और ऋषि मुनि महात्मा में ज्ञान से श्रेष्ठ व्यक्ति होइ छथि। क्षत्रिय में जकर भुजा में बल छै ओ श्रेष्ठ छै, जकरा लग में धन छै ओ श्रेष्ठ छै। और अंतिम वर्ण हुनका में जे आयु में श्रेष्ठ छथिन हुनकर ओ कक्का जे कहतो सएह काज हेतौ। सबसँ नमहर उर्दा वाला जे पूरा समाज में रहते हुनकर बात मानल जेतै। लेकिन ब्राह्मण में से बात नहीं छै। अगर धियो पुता अगर ओकर बात सही छै तऽ ओकर बात मानै छै। बैठक होइ छै ने, सबक बात पूछल जाइ छै, सबके बात राखल जाइ छै, कियाकि ज्ञान तऽ महाराज ज्ञान छै। राजा परीक्षित सुंदर आसन देलखिन हँ, आदर केलखिन हँ। तऽ महात्मा सुखदेव जी के देख कऽ हुनकर पिताजी सेहो स्वागत केलखिन। व्यास जी सेहो सभा में रहथि। व्यास जी के पिताजी सेहो रहथिन पराशर जी। पराशर जी के पिता शक्ति ऋषि सेहो रहथिन। शक्ति जी के पिता वशिष्ठ ऋषि। चारि पीढ़ी छथिन बैसल सुखदेव भगवान के, सब प्रणाम केलखिन। राजा परीक्षित, राजा परीक्षित स्वागत केलखिन हँ, चरण धो के प्रक्षालन केलखिन हँ, सुंदर माल्यार्पण केलखिन, चंदन तिलक कऽ के सुंदर आसन देलखिन। अखन तक जतेक सबके आसन रहनि ताहिसँ नमहर आसन देल गेलनि सुखदेव भगवान के। महासने सोप विवेश पूजित। एते काल आसन देल गेलै हँ, लेकिन आब महासन, महासन मने सिंहासन, नमहर आसन। सुखदेव भगवान से प्रश्न करै छथिन, अतः पृच्छामि संसिद्धि योगिनाम परमं गुरुं पुरुषस्य यत् कार्यं म्रियमाणस्य सर्वथा। हे सुखदेव भगवान, एहि जगत में जकरा ई बुझल रहो जे हमर मौत निश्चित है, जे जीव के बुझल रहे जे हम मरबे टा करब, ए मरणासन्न प्राणी के कर्तव्य की छै से हमरा कहू। जिसका मौत निश्चित है उसे क्या करना चाहिए, उसका उद्धार कैसे होगा, उसका कल्याण कैसे होगा, वो किसका भजन करे, किसका श्रवण करे, किसका नाम जप करे, किसकी कथा सुने, किसके शरण में जाए और किसका त्याग करे। की चीज छोड़ला से ओकर कल्याण हेतै, की पकड़ला से कल्याण हेतै, की जप केला से कल्याण हेतै, की सुनला से कल्याण हेतै, ककरा लग में गेला से कल्याण हेतै और की केला से कल्याण हेतै, से हमरा कहू। सुखदेव भगवान कहलखिन परीक्षित, लगे जेना अहाँके बड़ जल्दबाजी रहै यौ, एते किया हड़बड़ायल छी अहाँ, विशेष हड़बड़ी छै की? कहलखिन हाँ सरकार, हमरा 7 दिन का समय छै। कहलखिन अहाँ लगमे बड समय है, अहाँके प्रश्न बड उत्तम है। बरियाने सते प्रश्न कृतो लोकहितम नृपः। अहाँ जगत के कल्याण करे ला हमरा से प्रश्न केलहुँ, ई अहाँके प्रश्न नहीं छी, पूरा दुनिया के या। और आइ तक जगत में एहन लोग भेटले नहीं छलथि, सब तऽ अपना लेल दुख लेल लोग जाइ छै डॉक्टर साहब लग। ई थोड़े कहतै इएह 500 रुपया जे हम देलहुँ, इएह कागज के पिछला कागज पर में लिख दियौ, पड़ोसी के सेहो डाँड़ दर्द करै छै। यदि पूरा दियाद बाद एक संगे जाओ डॉक्टर लग तैयो रहते पहले हमर भऽ जाए। दुनिया कंपटीशन के चीज भऽ गेलै। पुत्रो के इच्छा रहै छै हमर पिताजी से पहले हमर सम्मान भऽ जाए, ताहिके बाद हिनकर हेतै नहि हेतै देखल जेतै। हिनकर चेलो के रहै इच्छा पहले हमरा भऽ जाए, तहन गुरुजी के जे हेतनि से देखल जेतै। चरण अनुरागी चरण अनुरागी। करत हित लागी। प्रश्न करत हित लागी। पूछे हूँ रघुपति कथा प्रसंगा, सकल लोक जग पावनी गंगा। जेना गंगा महारानी सबके पवित्र कऽ दै छथिन, तहिना अहाँके जे प्रश्न है ओ सबके पवित्र कऽ देतनि। अहाँ भगवान के परम भक्त छी परीक्षित। किन्नहु प्रश्न जगत हित लागी, अहाँ संपूर्ण जगत के कल्याणे के लेल हमरा से प्रश्न केलहुँ हँ, ताहि दुआरे अहाँ धन्य छी। हे राजन, एहि जगत में कल्याण केना हेतै जीवके? तऽ जखन जीव अकारण करुणा वरुणालय परम सच्चिदानंद घन भगवान के शरण में जते तखने कल्याण हुनकर हेतै। जेना संतान के बिना माता पिता के सेवा केने कल्याण हेतै? नहीं हेतै कल्याण। शिष्य जावे गुरु के सेवा नहीं करते तावे कल्याण हेतै? यदि केवल ओकर टारगेट रहो जे ज्ञान दिया हमरा भऽ गेलै, खिस्सा खत्म है, आ ज्ञानक बदलामे तऽ हम रुपैआ देबे केलियै। आइ काल्हिके सेहो होइ छै। 9 साल तऽ हमहूँ ट्यूशन चलेलहुँ। चेलाके सम्बन्ध कते काल तक? जखन पढ़ैत रह तखन खूब गोर लागत, और जखन ओकरा भऽ जेतै महीनाके फीस देल, सिलेबस खत्म भेलै, ओहिके बाद देखत दूरसँ, मास्टर साहब गोर लगै छै। मास्टर साहब सेहो समय भेटैए तऽ हमर कथा सुनि लिअ। तऽ कथा सुनलासँ अहीँके व्यक्तिगत फायदा है जे ज्ञान हैत अहाँके। तस्मात् भारत सर्वात्मा भगवान ईश्वरो हरि श्रोतव्य कीर्तितव्यश्च स्मर्तव्य चेच्छता भयम। हे परीक्षित, जे मनुष्य अभय पद प्राप्ति करऽ चाहै छथि जीवन में, अभय पद मने निर्भय भऽ जाय, कल्याण भऽ जाय, हुनका भगवान के शरण में जेबाक छै। राधा माधव के शरण में चलि जाओ, गोविंद के शरण में जाओ, राम के शरण में जाओ। और की करू महाराज? कहलखिन ता काज करू। श्रोतव्य, कथा सुनना प्रारंभ करिए। कीर्तितव्य, कीर्तन करना प्रारंभ करिए। इन्हें कथा सुन ली और गाम पर जाकर फिर मैं रोहिना ठेन दिए। वो तो उतनी काल 3 घंटा नो सब काज करबाक छै, फिर तो वह रमधुआ करबाक छै। नहीं, ई जे तऽ सुनलिए एकरा 24 घंटा रखबाक छै। फेर काल्हि सुनली, फेर ओकरा आगू कीर्तन करियौन भगवान के नाम के। और कहलखिन महाराज स्मर्तव्य, भगवान के स्मरण करियौन, याद करियौन। कोन कोन कथा सुनलिए ओहि कथा सबके मोने मोन याद करैत रहियौ। भगवान के जन्म एना भेलनि, धुंधकारी के कथा एना भेलै, भक्ति महारानी के एना कल्याण भेलनि, परीक्षित के जन्म एना भेलनि। एहि तरह मनन करैत रहियौ, चिंतन करैत रहियौ, काजो करैत रहू, चिंतन करैत रहू, ध्यान करैत रहू। चेत छता वयम, यदि अहाँ चाहै छी जे हमरा मुक्ति भेटत, ई काज करऽ पड़त। एतावान सांख्य योगा योगाभ्याम स्वधर्म परिनिष्ठया। समस्त शास्त्र पुराण यह कहै छथिन जे अपन धर्म के पालन करू। स्वधर्म, स्वधर्म की छियै? स्वधर्म छियै जे उपकार करै छै तकर लोग नाम लै छै, ई तऽ सबके बुझल छै। दुश्मनियो जे करै छै तकरो लोग नाम लैए, जे झगड़ा करै छै तकरो नाम तऽ लोग लैते छै, लेकिन ओ ओहि भावसँ लोक नहि लै छै। जे उपकार करैए तकर नाम लेबै कि नहि लेबै? उपकार के यदि याद नहि रखबै तऽ अहाँके की कहल जायत? कृतघ्न कहल जायत। कृतघ्ने नास्ति निष्कृति ही, कृतघ्न व्यक्ति के प्रायश्चित नहि छै यदि उपकार के बिसरि जाय। नहि, अहाँ की केलहुँ हमरा? हमरा तऽ किछु नहि केलहुँ। एहन व्यक्ति के प्रायश्चित लगै छै, ओकर कहियो ओकरा उद्धार नहि भऽ सकैए। तऽ जे उपकार करै छथि, यदि जमीन दऽ देलथि रहै लए, नहि जमीन छलै, हमरा देलथि 1 कट्ठा रहै लए, हुनकर नाम लै छी। हमरा कपड़ा नहि रहै, 10टा देलथि पहिरै लए, नाम याद रखै छी। हमरा गाड़ी नहि रहै, गाड़ी पर बैसेलथि, फलाना काज केलथि। अन्न नहि रहै, ई नहि रहै, ओ नहि रहै, से सब देलथि। हमरा तऽ वएह बसेने छथि दिन राति, हम अहाँ नाम लै छी। अहाँ सोचियौ पूरा दुनियाके बसबैवला कते नाम लेल जेतै यदि भगवान मनुख नहि बनेतै तऽ, यदि भगवान ई जमीन नहि दैतथि, यदि भगवान ऑक्सीजन देने बंद कऽ दैत, ई हमर नाम नहि लिअ, ऑक्सीजन एकरा नहि देबै। यदि भगवान सूर्य भगवान कहथिन एकरा घर पर में इजोत नहि दही, फुफड़ी पड़ि जायत पूरा घरमे। आदि भगवान कहथिन इंद्र के जकरे घर पर खाली पानि दियौ, दोसर ठाम नहि दियौ तऽ खजरी लागि जायत। भगवान कहथिन एकरे खूब दियौ हवा बिहाड़ि, पूरा घरे टूटि जायत, खपड़े उड़ि जायत, ऊपरसँ एस्बेस्टस उड़ि जायत, छै कि नहि? तऽ भगवान अहाँके रहैके लेल जमीन देलथि, समाज देलथि, वस्त्र देलथि, अन्न देलथि, परिवार देलथि, हरेक चीज देलथि भगवान हमरा अहाँके। हुनका लेल हमरा अहाँके 10 मिनट समय नहि। जे दुनिया स्वार्थ के कारण एक दोसर के मदद करै छै, निस्वार्थ भऽ कऽ केओ ककरो मदद नहि करै छै। हम अहाँके आइ केलहुँ तऽ काल्हि हमरो करऽ पड़त, ई स्वार्थ रहै छै व्यक्तिके। स्वार्थेके आधार पर व्यक्ति विवाहो करै छै। किया लोक करै छै विवाह? हमर बौआके रोटी बनबैमे बड़ दिक्कत होइ छै, देख लियौ अहाँ, खेनाइ बनबैमे बड़ दिक्कत, तऽ खेनाइ बनबै दुआरे अहाँ बियाह करा रहल छी बेटाके, तहन तऽ बढ़िआँ छै, एकटा जोन राखि लिअ, दरमाहा दियौ भाय। स्वार्थ के आधार पर मे संतान के जन्म किया दऽ रहल छी? हम जे एतेक अर्जन कऽ के रखल संबंध नहि हेतै महाराज। लेकिन भगवाने एहन छथिन जे निस्वार्थ भाव से जीव से प्रेम करै छथिन। कहाँ ओ कहै छथिन हमरा ई टाइम नहि दैए, एकरा रोड पर बौआ देबै हम, ई हमरा टाइम नहि दैए, एकरा सांस नहि देबै हम, संपत्ति नहि देबै, संतान नहि देबै, से तऽ नहि, सुत दारा और लक्ष्मी पापी के भी हो, भगवान सब किछु दै छथिन। लेकिन हमरा अहाँके रिजल्ट की भेटैए? अगर भजन करब तऽ शांति जीवन में भेटत, सुख भेटत, धन धान्य से परिपूर्ण है। अकाम सर्व काम वा मोक्ष काम उदारधि तीव्रेण भक्ति योगेन यजेत पुरुषम परम। हुनकर जे भजन करब तऽ किछु ने किछु ट्रांजेक्शन पास हेबे करते महाराज। नेताजी के संग रहब तऽ किछु ने किछु भेटबे करत, नहीं किछु तऽ ठेकेदारी जरूर भेट जाए। तो भगवान के भक्ति केला पर में अपने आप अनायास सब किछु भेट जाइ छै। विभीषण जी शरण में एलखिन, रावणो लग में रहत, रावण की देलकै? रावण त्रिलोकी के राजा रहथि, लेकिन विभीषण जी महाराज के घर छत के घर नहीं रहे, विभीषण जी के घर एस्बेस्टसो नहीं रहे, ऊपर में खपड़ो कम से कम दिया देते सेहो नहीं, चारो घर रहे। सोचियो, रावण के मंत्री के घर, विभीषण जी के घर, रामायुध अंकित गृह शोभा बरणि न जा, नव तुलसी का वृंद तह देखी हर्ष कपिराय। हनुमान जी महाराज पूरा लंका जरा दिलखिन, टेंशन नहीं भेलनि, लेकिन विभीषण जी महाराज के कहीं झोपड़ी नहीं जरि गेल हन तकर टेंशन भऽ गेलै। भेलै ने? विभीषण के घर सोना के घर नहीं रहे, आ जकर भाय सुप्रीम पावर पूरा दुनिया के, कम से कम एकोटा तऽ कम से कम इंदिरा आवास दैतनि यौ, आ तकर टेंशन भेलनि हुनका कहियो जीवन में? भगवान से गेलखिन एको बेर कहै के लेल, हमर बड़का भैया के एते दऽ देली, हमरा किछु नहि? आ जखन भगवान के शरण मिलखिन, श्रवण सुजस सुनि आय हो प्रभु भंजन भव भीर, त्राहि त्राहि आरती हरण शरण सुखद रघुबीर। हे नाथ, अहाँके हम शरण में छी। रावण चरण प्रहार कऽ के भगा देलकै, ओकर हित सोचलखिन तऽ भगा देलकै, आ भगवान के शरण मिलखिन तऽ अवैध रीत तिलक कऽ देलखिन, आइ से लंका के राजा अहीं। गोस्वामी बा लिखे छथिन कि जो संपत्ति शिव रावण ही दिन दिए दस माथ, सोई संपदा विभीषण ही सकुच दीन रघुनाथ। 10टा गर्दन काटि के रावण जखन महादेव के चढ़ेला अर्पण के 10 गो मूड़ी देलखिन, 10 बेर काटि के, जेना हम 10टा फूल दै छियनि तेना ओ 10टा गर्दने दऽ देलकनि, मूड़ी दऽ देलकनि, लिअ। महादेव कहलखिन जा लंका ऐसे तोहर, लेकिन विभीषण जी के मूड़ी नहीं काटू, रोइयो उखाड़ के नहीं देबऽ पड़लै, बस ओ एतनी कहलखिन अहाँ के हम शरण में छी। भगवान के भक्ति करे के लेल मंत्र नहीं चाहिए, तंत्र नहीं चाहिए, श्लोक नहीं चाहिए, फूल बेलपत्र दीप तुलसी नहीं चाहिए, बस माथा झुका के कहि दियौ ने ऐसा अहाँके हम शरण में छी, हम सब किछु दै छियै लेकिन ई नहि कहै छियै जे अहाँके शरण में छी हम। भगवान कहै छथिन विभीषण जी से, आबहु शरण तजहु नहीं ताहू, आबहु शरण तजहु नहीं ताहू, आबहु शरण ताहू। कोटि विप्र बदला गही जाहू। कोटि विप्र बदला जाहू। आबहु शरण तजहु नहीं ताहू। आबहु शरण तजहु नहीं ताहू। कोटि विप्र बदला गही जाहू। कोटि विप्र बदला गही जाहू। आबहु शरण तजहु नहीं ताहू। भगवान के वचन छनि। सुंदरकांड पढ़ै छी अहाँ सब? सुंदरकांड कते गोटे पाठ करै छी? कनि हाथ देखू। मेहंदी तेहंदी नहि ने लागल है? चलू, कम से कम करै तऽ छियै एते गोटे पाठ। सुंदरकांडे के छियै ने? आबहु शरण तजहु नहीं ताहू, कोटि विप्र बदला गही जाहू, सन्मुख हो जीव मही जबही, जन्म कोटि अघना सही तबही। भगवान कहै छथिन, हमरा शरण में यदि केओ जीव आबि जाय, भले ओकरा करोड़ों ब्रह्महत्या के पाप किया ने हो, कोटि विप्र बध लागही जाहू, और ओकरो हम स्वीकार कऽ लै छी जे आबि कऽ कहि दिअ जे आइ से हम अहाँके शरण में छी ठाकुर जी, आब हम दोसर के शरण में नहि जायब, अहाँके शरण में छी। वाल्मीकि रामायण के श्लोक छै, सकृत देव प्रपन्नाय तवास्मीति च याचते अभयम सर्वभूतेभ्यो ददाम्य तद्व्रतम मम। सकृत देव एक बार जो कह देता है, नहीं सुन रहा? सकृत देव प्रपन्नाय, जो एक बार भी कह देता है कि मैं आपके शरण में हैं, अभयम, ओकरा अभय कऽ दै छियै हम। अभय मने निर्भय। कथी के सबसे बेसी डर होइ छै जगत में? एहि दुनिया में सबसे बेसी डर ककर? डाइन, जोगिन, भूत प्रेत, ककर सबसे पैघ डर छै? मौत के, मरि जाय, तकरे डर छै ने। आ मरियो के डर किया? तऽ ई संपत्ति छूटि जाय, ई परिवार छूटि जाय, तैं ने लोक कनै छै। देखबै द्वादशा दिन जे लोक कनैत रहैया, एहि कननी के नहि इलाज छै। कतेक लोक कनै छै, नहि कनै छै लोक? कतेक मोह छै व्यक्तिके। हमरा अहाँके सबके, ई नहि हम अपनाके छोड़ि कऽ कहि रहल छी, हम ओहिमे बेसी छी, व्यास जी ओहिमे बेसी छथि। ई नहि बुझबै जे व्यास जी बड़ नीक लोक छथि। हम अपनाके नीक नहि घोषित कऽ रहल छी। जतेक अवगुण छै से सबटा तऽ हमरे सब है। लेकिन संसार से देखियौ मोह कतेक छै महाराज, जे हम अहाँ संसारके लेल कनै छी। आ बुझल है जे मरनाइ छै एक दिन, निश्चित छै एहि संसारके छोड़ि कऽ। भगवान कहै छथिन, ओ मौतो अहाँके किछु नहि करत, अहाँके हमरा शरणमे आबि जाउ। कियाकि कालके ककर डर होइ छै? भगवानके। मृत्युश्चरति मद भयात कहबै तकर मतलब नहि मरबै। अरे महाराज, ओ मृत्यु नहि छियै जकरा अहाँ मौत मौत भयानक कहि देने छै लोक। ई मृत्यु नहि, परिवर्तन छियै। एकटा घर अहाँके टूटि जायत, दोसर घर बनेबै ने। एकटा कपड़ा फाटि गेल तऽ दोसर पहिरबै ने। कनै छियै कपड़ा फाटि जाइए तऽ? नवका कीन लेबै, कोन छै? एकटा बर्तन फूटि गेल, दोसर बर्तन ले। तहिना हृदयमे जे आत्मा छथि बैसल, ओ जखन देखै छथिन ई शरीर आब रिजेक्ट भऽ गेलै, तऽ दोसर शरीरमे जाके, तऽ हम अहाँ तऽ नहि ने मरलियै, हम अहाँ तऽ छी, शरीर छुटलै। ई तऽ खोलसा भेटल है भाड़ा पर मे। यदि अहाँ बाहरमे छी और अहाँ भाड़ा पर मे घर लेने छी, एकटा छूटल तऽ दोसर भेटत, दोसर छूटल। हँ, कनि एक मेहनत जरूर भऽ जाइ छै घरक सामान इम्हर से इम्हर एडजस्ट करैमे, लेकिन एहिमे दुख नहि करबाक चाही। ताहि दुआरे हे परीक्षित, जीवनके सबसँ पैघ लाभ छियै जे भगवानक नाम जिहबा पर से निकलैत रहै। नहि तऽ सब नाम नहि लऽ सकैए, सबके भगवानक नाम नहि लै छै महाराज। कुंती महारानी कहलखिन जे उच्च कुल में जन्म लैए, जकरा खूब धन भेट जाइ छै, खूब विद्या भेट जाइ छै, ओ व्यक्ति हमर नाम नहि लैए। नाम के लै छै महाराज? सुनीरी सखी निर्बल के बलराम। जरा जीवन में केओ नहि छै, वएह भगवान के शरण में जाके शरणागति प्राप्त करै छै महाराज। एकर अर्थ छै जे यदि हमरा जीवन में दुख भेल तऽ भगवान कृपा केला तैं भेल। या तऽ दुनिया के पकड़ के रहू या भगवाने के पकड़ के राखू। दुनिया तऽ रहत नहि कहियो, आ यदि भगवान दुनिया छोड़ा के अपने पकड़बा देला तऽ एकर मतलब कृपा कऽ देलनि। मीराबाई पर कृपा केलखिन भगवान की भगवान दंड देलखिन से हमरा कहू। प्रहलाद जी पर कृपा केलखिन कि दंड देलखिन से हमरा कहू। भरत जी महाराज पर, शबरी पर। कते कृपा केलखिन भगवान। अहल्या पर कृपा केलखिन कि दंड देलखिन? ओ कृपा छियै। भगवान से कहै छथिन, मुनि श्राप जो दीना अति भल कीना परम अनुग्रह मैं माना। नहि श्राप देते तऽ अहाँके दर्शन नहि होइते। ताहि दुआरे हे परीक्षित, अहाँके हम भागवत कथा सुना कऽ कल्याण करब। ई भागवत कल्याण कऽ दै छथिन। खटवांग नामक राजा 2 घड़ी में परम पद प्राप्त कऽ गेला। 2 घड़ी में नहि बुझै छी, 48 मिनट। 48 मिनट अगर भजन कयल जाय, 48 मिनट अगर केवल सत्संग कयल जाय तऽ उद्धार भऽ जायत। एतेक ही महाराज नीक चीज छियै। 2 घड़ी मने 48 मिनट, 1 घड़ी 24 मिनट होइ छै। आधी में पुनि आध तुलसी संगति साधु की हरहि कोटि अपराध। हरहि कोटि अपराध। ताहि दुआरे प्रेमसँ भगवानके शरणागति करू। अरे जगतमे जे भगवानके कथा नहि सुनै छथि हुनका लेल की कहै छथिन तऽ बिले बतोरु क्रम विक्रमाणे न शृणवतः कर्ण पुटे नरस्य। जे कानसँ भगवानक कथा नहि सुनै छथि ओ केहन छथि, हुनकर कान की छियनि? तऽ कहलखिन महाराज ओ कान नहि छियै, ओ साँपक बिल छियै। जे नयनसँ भगवानके दर्शन नहि, साधु संतके दर्शन नहि करै छथि, कहलखिन ओ आँखि नहि छियै, मोर पंख छियै। जे हृदयमे भक्ति नहि छै, भाव नहि छै, श्रद्धा नहि छै, कहलखिन ओ छाती नहि छियै, ओ पाथर छै। जे मस्तक नीचा नहि झुकै छै अपनासँ श्रेष्ठ व्यक्तिके देख, माता पिताके देख, साधु संत महात्मा भगवानके देख के, तऽ कहलखिन महाराज ओ मस्तक नहि छियै, ओ की छियै महाराज? तऽ तुम बड़ू छियै, तुम बड़ू। ककड़ी जखन पाकि के एकदम निकलि जाय ओहिसँ बाहर, महर छै, मूस खा लेलकै भीतरसँ, ओहिना छै बाहरसँ, सुखा गेलै तऽ तहन केहन लगैत रहै छै? कहलखिन ठीक तहिना रहै छै। जीवन छबो भागवतांग्रणेणुम। जे मनुष्य भगवान के भक्त के चरण रज के अपना मस्तक से नहि लगबै छै, कहलखिन महाराज ओ जीवित मुर्दा के समान छै। ओ हृदय ने लोहा है। जे भगवान के कथा सुनि के जकर हृदय पिघलो, भगवान के दर्शन कऽ के जकर आँखि से नोर नहीं बहो, शरीर के रोम रोम पुलकित नहीं हो, कहलखिन महाराज ओ शरीर। समचरित मानस में गोस्वामी बा कहै छथिन, जिन हरि भगति हृदय नहीं आनी, जीवत सब समान ते प्राणी, जिन हरि कथा नहीं कान्हा, श्रवण रंध्र अही भवन समान। ताहि दुआरे भगवानके प्रेमसँ भक्ति करू। एहन जीवात्माके देख कऽ ऊँट कुकुर गधा खूब हँसैया। जे ई सब नहि करैया तकरा देख कऽ ऊँट कहै छै भने नहि एकर गर्दन झुकै छै, हमरो नहि झुकै, एकरो नहि झुकै छै, ई तऽ हमरे दियाद छै। हमरा तऽ भगवान तेहन बना देने छथि नमहर गर्दन जे नीचा नहि झुकै, अगर झुकितो छै तैयो नहि झुकबै छै। हमरा एकरामे अन्तरे की भेलै? जे भरि दिन गारि मारि के कुकुर के बड़ हंसी लगै छै, ई दियाद तऽ हमरे छियौ, हमहूँ भरि दिन अपन भुकैत रहै छी। कुकुर सबके देखबै जा कि दोसर कुकुर के देखत जोर जोर से भूकऽ लागत। बड़का गाड़ी में बैस के जाओ, कुकुर खिहारि देत, लिअ ठीक तहिना। और गधा जकाँ जे भरि दिन खटैत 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 खाली अर्जने करैमे लागल रहलहुँ, नहि दान करब, नहि भजन करब, आ नहि अपने भोग करब, अपनो नहि भोग करब। हमरा गाँवके बगलमे एकटा गाँव छै, और ओ महाराज महाराज जी हुनकर जे लहना चलैत रहनि से पटना तक, ओ जे मरलखिन तऽ हुनकर संदूक से तकरीबन करोड़ों रुपया निकललै संदूक से। लोग बुझते छलखिन ओ लहना लगबै छथि, सुइद पर लगबै छथि, लेकिन हम जखन जाय भरि में पूजा करै लए तऽ हुनकर धोती फटले देखै छलियै। ओ कहियो दरगर धोती नहि पहिरलखिन। किछु लोकके स्वभाव होइ छै, कतबो भगवान दऽ देता तऽ कुहरैते रहत, स्वभाव भऽ जाइ छै। निकाह कपड़ा सब पेटी में सैत के राखत, मरे काल में अपन काज भऽ जाइ छै, पुतोह सब निकालि के दै। हमर साउस बड नीक, बुढ़िया कहियो नहि पहिरलकै, हमरा द्वादशा में साड़ी नहि कीनऽ पड़ल। सबटा वएह भऽ गेल। हमर ससुर तऽ बड़ नीक, जतऽ हुनकर रखलै तऽ देखियौ एखन काज भऽ गेल सबटा। हमरा नहि केना तऽ नहि अपने जीवनमे भोग केलहुँ, नहि अहाँ अपना हाथसँ ककरो देलियै। आ हुनकर तकरीबन करोड़ों सम्पत्ति रहै, बटलखिन बेटा सब, जवार भेलै महाराज। हम कहलियै आइ तऽ परम सुख धोती चढ़ले हँ श्राद्धमे, लेकिन बाबा कहियो जे छै से दरगर धोती नहि पहिरलै। जीवन तऽ बीतिए गेलै, लेकिन लोक तऽ कहि दै छै ने भाय, जहन अहाँके आँखि भगवान देलनि तखन अहाँ प्रयोग नहि कऽ रहल छी, भगवानो अगिला जन्म बन्द कऽ देता। जहन एकरा देलियै आ तहियो नहि अपने पहिरलक नहि, हँ ठीक छै, यदि अहाँ दानवीर छी अपने फाटल पहिरू आओर दान करू तऽ ठीक छै भाय, से ककरो देबो नहि केलखिन चौबन्नी। एतऽ तक कि पुतोहु कहैत रहि गेलखिन हुनका जे हमर बेटाके मेडिकल एडमिशनमे 10 लाख रुपया लागत, दिअ बाबू। हूँ हूँ नहि देलखिन, बेचाराके नहि भेलै मेडिकलमे एडमिशन। आ वएह जखन मरलै बुढ़वा तऽ संदूक खोलल गेल तऽ 1 करोड़ टका रहे। मरलाके बाद के लेलकै से कहू? ई सोच लोकके जहीं बदलतै तऽ केना कल्याण हेतै? राजा परीक्षित प्रश्न करै छथिन जे हमरा ई कहू भगवान ई दुनिया किया बनेलखिन, केना बनेलखिन से बुझऽ चाहै छियै। सुखदेव भगवान भगवान के स्तुति केलखिन मंगलाचरण, नमः परस्मै पुरुषाय भूयसे सदोद्भवस्थान निरोध लीलया गृहीत शक्ति तृतयाय देहिना अंतर्भवाया उपलक्ष्य वर्तमने। जे अखिल जगत के भगवान उत्पत्ति पालन और संहार करै छै, जे लीला करे के लेल 3 टा गुण धारण करै छथि, सत्गुण रजगुण तमगुण। गुण 3 प्रकार के होइ छै, सात्विक गुण, राजसी गुण और तामसी गुण। जेना फल फूल सब भऽ गेलै महाराज सात्विक गुण से संपन्न, राजसी भोग सब भऽ गेलै नाना तरहक, तामसी पदार्थ निकृष्ट पदार्थ, ई 3 प्रकार के गुण छै और ई 3 गुण पर में दुनिया के बनायल गेलै हँ। ककरो महात्मा जकाँ रहने अबै छै, ककरो राजा जकाँ राज ठाठ बाट से रह अबै छै, आ केओ अपन डकैते राक्षस जकाँ अपन जीवन यापन करैए। 3 प्रकार के लोग छै ने दुनिया में, 3 प्रकार के छै। लेकिन भगवाने ब्रह्मा विष्णु महेश बनि के पूरा त्रिगुणमय धारण कऽ के चर अचर प्राणी के भगवान प्राकट्य करै छथि, निर्माण करै छथि। एहन भगवान के बारंबार प्रणाम, जिनकर नाम एहन पवित्र छनि जे किरात हूणांध्र पुलिंद पुलकसा, नीच से नीच व्यक्ति अगर हुनकर नाम लऽ लै छनि तऽ परम पवित्र भऽ जाइए। सबज सवर खस जमन जड़ पावड़ कोल की रात, राम कहत पावन परम होत भुवन विख्यात। जकरा जेवा से राम नाम निकलि जाइ छै परम पवित्र भऽ जाइए। महादेव अपना देह में भस्म किया लगबै छथिन? चिता के भस्म, चिता भस्मा लेपो गरल मसनम दिगपट धरो। भोला बाबा के चिता के भस्म किया नीक लगै छनि? और भोला बाबा श्मशान में जाके किया बैसै छथि? क्या मंदिर नहीं छनि, भवन नहीं छनि, या श्मशान में जाके रहै छथि? कहलखिन एहि दुआरे महादेव कहै छथिन जे कहियो जीवन में नाम नहीं लेलक भगवानक, ओ जे मरलै तखन कहलकै राम नाम सत्य है। जे भरि जीवन कहियो राम के नाम नहीं लैया से डरे, ओ भूतक डरे ओहो रास्ता में राम नाम सत्य है कहैत रहै छै, होइत रहै छै कहीं ओ जमदूत हमरो पर नहीं आबि जाओ, तैं कहीं राम नाम सत्य है। भोला बाबा कहलखिन कते भाग्यशाली होए जे कम से कम मैरो के 50 गोटे के भगवानक नाम लिया देलखिन, एकरा केना छोड़ि दिए? तैं श्मशान में जाके खुटा गाड़ि देलखिन। और ओहि पवित्रात्मा के जे मरि के लोक भगवानक नाम लिएलक, जीवित में कतबो कहलिए तऽ राम के नाम नहीं लेलकै, मरला पर में नाम लेलकै, तऽ भगवान ओकर देह भस्म पूरा देह में छौर, चिता के छौर, चूल्हा के छौर नहीं लगबै छथिन, चिता भस्मालेपो गरल मसणम दिगपट धरो, जटाधारी कंठे भुजगपतिहारी पशुपति, जटाधारी कंठे। तैं भगवान के नाम एते पवित्र छनि। या प्रश्न देवर्षि नारद बाबा ब्रह्मा जी से केलखिन, या प्रश्न मैत्री जी विदुर जी महाराज से केलखिन, या प्रश्न शनकादिक ऋषि शेषनाग भगवान से, सांख्यान ऋषि सनकादिक ऋषि से, पराशर पुलस्त जी सांख्यायन से, बृहस्पति जी सेहो। तऽ एहि तरहे वंश परम्परा एलै हेँ भागवतके। भागवत केना एलखिन? सबसँ पहिले भगवान ब्रह्मा जीके देलखिन, ब्रह्मा जी देवर्षि नारद जीके देलखिन, देवर्षि नारद जी वेद व्यास भगवान के देलखिन, भागवत सुनेलखिन। वेद व्यास भगवान अपना पुत्र सुखदेव जी के देलखिन, सुखदेव जी राजा परीक्षित और सूत जी महाराज के देलखिन, सूत जी महाराज सौनकादिक 88,000 महात्मा के देलखिन। एहि तरह धरती पर में ई भागवत रूपी कल्प वृक्ष एहि धराधाम पर में एलथि। हम अहाँ सुनि रहल छी, जे सब सुनलथि तिनको उद्धार, जे कहलखिन तिनको उद्धार। कहत सुनत सब कर हित होई, जे कहते और सुनते सबक उद्धार भऽ जेतै महाराज। तऽ ब्रह्मा जी के जखन भगवान निर्माण केलखिन तऽ ब्रह्मा जी के पुत्र सबसे पहिले सनकादिक ऋषि प्रकट भेलखिन। सनकादिक ऋषि विवाह करे के लेल उपस्थित नहीं भेलखिन, हम नहीं करब विवाह। ब्रह्मा जी के रहनि जे हमर वंश बड़ है, तो ब्रह्मा जी के बड़ा क्रोध हलनि आ ओ वएह क्रोध प्रकट भऽ गेलखिन एकटा बच्चा बनि कऽ। सबै रुडो देवानाम पूर्वजो भगवान भवः। ओ जे क्रोध प्रकट भेलखिन हुनकर नाम छनि की साक्षात शंकर भगवान। बोले प्रेम से शंकर भगवान की जय हो। ये रुद्रगण सबके प्रकट कऽ देलखिन महाराज। ब्रह्मा जी के जेहो खेती बाड़ी कयल रहनि से भैरे राति में चाटि पोस के बराबर कऽ देलकै भूत प्रेत सब। ब्रह्मा जी कहलखिन अहाँके वंश बसबै लए कहलहुँ कि उजाड़ै लए? भोला बाबा कहलखिन पिताजी हम तऽ भजन करै लए आयल छी। उमा कहो मैं अनुभव अपना, सत हरि भजन जगत सब सपना। कहलखिन जाओ तखन भजने करू अहाँ। ब्रह्मा जी ऋषि मुनि महात्मा को प्रकट के अत्रि वशिष्ठ पुलस्त पुलक द्रक्ष क्रतु अंगिरा नारद जी करदम जी धर्म अधर्म लोभ समुद्र यक्ष किन्नर गंधर्व देवता चारू वेद अपने आप प्रकट भ गेलखिन। चारि गो उपवेद प्रकट भेलखिन। ब्राह्मण क्षत्रिय वैश्य शूद्र के प्रकट केलथि। दिन राति संध्या काल उषा काल मध्यान्ह काल अपराह्न काल पूर्वाह्न काल सायंकाल ई सब प्रकट भेलखिन। सप्ताह प्रकट भेलखिन, दिन प्रकट भेलखिन, मास प्रकट भेलै, मासो में दूटा कृष्ण पक्ष शुक्ल पक्ष। वर्ष प्रकट भेलै, वर्ष में सेहो दू भाग उत्तरायण दक्षिणायन। युग प्रकट भेलै, सतयुग त्रेता द्वापर कलयुग। सबके महाराज प्रकट केलखिन। 10 लक्षण संपन्न सृष्टि के प्रारंभ केलथि के ब्रह्मा जी। चर अचर पूरा जगत के निर्माण केलखिन, लेकिन हिनकर सृष्टि सक्सेस नहीं भेलनि जे हेबाक चाही। जकरे कहै छथिन बियाह करै लए, ओ कहै छथिन बियाहे नहि करब, विवाह नहि करब। विवाह करे के मोन कखन होइ छै? जखन बरियाती जाइ छै लोक तखन। 10टा बियाह जखन देखलक तखन अपने मोन भऽ जाइ छै। कोनो चीज एहि संसारमे दृष्टिएसँ सृष्टि बदलै छै। अहाँ कोनो चीज जाबे नहि देखबै ताबे अहाँके ओ स्वीकार नहि करता। हमर एकटा चाचाजी छथिन गाँवमे, ओ बियाहे नहि करथिन। अहाँके कहथिन बियाहे नहि करब हम। सब थाकि गेल चारू दिससँ घटके घटक पर घटक। ओ घटक जे अबै जे ओ पूछे ताहिसँ बेसी पूछि दै छलखिन। ओ घटक सब भागि जाय। ओ जे पूछते अलजेबरा ताहिसँ पहिले त्रिकोणमिति पूछि दै छलखिन। ओ क्या रोकते आग। राधे बोली प्रेम से भक्त। राति में बरियाती ने बिंदु जी रहत, काल्हि बरियाती में रहत। बहिन के हिनकर भगिनी के विवाह छलै ने, तैं काल्हि उपस्थित नहीं रहत। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। जय हो। बहुत प्रयास केलखिन, बियाहे नहीं करथिन। तो हुनकर पिताजी हुनका दो चारि ठाम बरियाती लऽ गेला। जा कि देखलखिन ओतुका ओ शोभा श्रृंगार से बस तैयार भऽ गेलखिन, आब हमहूँ बियाह करब। ई होइ छै। देवी भागवत में अहाँ पढ़ियौ, मंदोदरी नाम के राजकुमारी के कथा छनि। ओ कहथिन हम बियाहे नहि करब। महिषासुर सुनबै छथिन भगवती की कथा। मंदोदरी के नहि करब हम। राजा हारि थाकि के छोटकी के बियाह करा देलखिन। जा कि छोटकी के विवाह भेलनि तहन कहलखिन आब हमहूँ करब, आब हमहूँ करब। कहीं के तात्पर्य संसार में व्यक्ति के देखे के कोनो चीज के सेहनता होइ छै। तऽ जतेक बेटा सब होइ छलखिन सब मना कऽ दै छलखिन, बियाह नहि करब हम, विवाह नहि करब। ध्यान केलखिन भगवान के, तऽ भगवान दूटा नर और नारी के प्रकट केलखिन। एकटा स्त्री एकटा पुरुष। ब्रह्मा जी के देह से एकटा बेटा प्रकट भेलनि, एकटा बेटी प्रकट भेलनि। बेटा जे छथिन ओ मनुजी महाराज, बेटी जे छथिन ओ शतरूपा। दुनू गोटे के बियाह करायल गेलै। जा की बियाह भेलै तखन तो बाबाजियो सब कहलकै आब हमहूँ बियाह करब। मने कहे के तात्पर्य नारी के बिना सृष्टि केना भऽ सकैए? बहिन के बिना, बेटी के बिना, माँ के बिना, पत्नी के बिना ई समाज नहीं चलि सकैए। स्त्री जखन प्रकट भेलखिन तखने समाज के निर्माण भेलै और मनुजी महाराज के 5 गो संतान भेलै। देवहूति, आकूति, प्रसूति, उत्तानपाद, प्रियव्रत, ई प्रकट भेलखिन महाराज। मनुजी महाराज के कहलखिन जे अहाँ प्रजा के विस्तार करू। मनुजी महाराज कहलखिन जगह देखा दिअ, धरती कतऽ छथि? आकाश में तऽ बड ग्रह छै, सब ग्रह पर तऽ जीवन नहीं छै, केवल ई पृथ्वीए पर जीवन छै। लेकिन पृथ्वी रसातल में रहथिन और हिरण कश्यप के भाई हिरण्याक्ष बंदी बना के रखने रहन धरती के। तखन भगवान बाराह बन के प्रकट भेला। बोली प्रेम से बाराह भगवान की जय हो। और बाराह बन के जखन प्रकट भेलखिन तखन हिरण्याक्ष के वध कऽ के धरती के मुक्त केलथि। तखन ओ धरती पर जीवन प्रारंभ भेलै। और एकटा गवैया जी महाराज एकटा भजन का आनंद। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। बोली प्रेम से वृंदावन बिहारी लाल की जय। जय श्री राधे श्याम नाम महाराज की जय। मुरलिया वाले रे, बांसुरिया वाले रे, मेरा दिल तुझ पे कुर्बान। मुरलिया वाले रे, मेरा दिल तुझ पे कुर्बान। मुरलिया वाले रे, बांसुरिया वाले रे, मुरलिया वाले रे, बांसुरिया वाले रे, मेरा दिल तुझ पे कुर्बान। मुरलिया वाले रे, मेरा दिल तुझ पे कुर्बान। मुरलिया वाले रे, मेरा दिल तुझ पे। हाय कुर्बान कुर्बान कुर्बान, हाय कुर्बान कुर्बान कुर्बान, दिल तुझ पे। मुरलिया वाले रे, मेरा दिल तुझ पे कुर्बान। मुरलिया वाले रे। अब तो हो जा मेहरबान, मुरलिया वाले रे, अब तो हो जा मेहरबान। मुरलिया वाले रे, मेरा दिल तुझ पे कुर्बान। मुरलिया वाले रे, मैं तो दीवाना तेरा, मैं तो दीवाना तेरा प्यार चाहूं, मैं तो दीवाना तेरा प्यार चाहूं, बस एक झलक तेरा दीदार चाहूं। मुरलिया वाले रे, बांसुरिया वाले रे, मुरलिया वाले रे, बांसुरिया वाले रे, अब तो हो जा मुरलिया वाले रे, अब तो हो जा मेहरबान। मुरलिया वाले रे, मेरा दिल तुझ पे कुर्बान। मुरलिया वाले रे। प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय हो। राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे श्याम राधे श्याम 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 राधे। राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे। राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे। राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे। राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे। राधे कृष्ण कृष्ण राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे। राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे। राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे। राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे। राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे। श्याम श्याम राधे राधे, श्याम श्याम राधे राधे, श्याम श्याम राधे। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। प्रजा सृजेति भगवान कर्दमो योगमास्थितः। ब्रह्मा जी अनेक प्रकार के सृष्टि के विस्तार कलथि। ब्रह्मा जी के पुत्र के नाम छनि करदम जी। पुत्र बहुत छथिन, एहिमे एकटा के नाम छनि करदम, जे छाया से प्रकट भेलखिन। करदम जी के बजा के ब्रह्मा जी आदेश केलखिन जे प्रजा के विस्तार करू, सृष्टि करू, विवाह दान करू। तो पिताजी के आदेश के पालन करे के लेल करदम जी सरस्वती नदी के तट पर गला और सरस्वती नदी के तट पर जाकर 10 वर्ष तक तपस्या केलथि। 10 वर्ष तपस्या कऽ के भगवान के प्रसन्न केलखिन, भगवान प्रकट भऽ गेलखिन। राधे राधे। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। जय हो। ब्रह्मा जी आदेश पर मनु जी महाराज के पुत्र मनु करदम जी तपस्या केलथि 10,000 वर्ष तक। तो भगवान गरुड़ ध्वज नारायण प्रकट भऽ गेलखिन। तावत प्रसन्नो भगवान पुष्कराक्ष कृते युगे। ओहि समय में सतयुग रहे, सतयुगे के समय में करदम जी भगवान के भजन केलखिन। भगवान प्रसन्न भऽ कहलखिन, करदम जी अहाँके तपस्या से हम बहुत प्रसन्न छी, मांगू की लेब। तो कहलखिन सरकार यदि अहाँ प्रसन्न छी तऽ तथा स चाहम परिवोढु कामः समान शीलाम गृह में धेनुम, हमरा एकटा पत्नी दऽ दिअ। की कहलखिन? एकटा पत्नी हमरा दऽ दिअ। भगवान कहलखिन एकटा पत्नी द्वारे 10,000 वर्ष तपस्या, हमरा तऽ भेल जे जोग लेब, सिद्धि लेब, स्वर्ग लेब, वैकुंठ लेब, पर एकटा पत्नी द्वारे 10,000 वर्ष तपस्या। मनु जी महाराज करदम जी कहै छथिन, राधे करदम जी कहै छथिन, हे भगवान एकटा गृहस्थ व्यक्ति के लेल हुनकर तीर्थ, हुनकर तपस्या, हुनकर धर्म, हुनकर व्रत, हुनकर स्वर्ग और वैकुंठ हुनकर पत्नी होइ छथिन। यदि पत्नी नहीं तो व्रत नहीं कऽ सकै छी, पत्नी नहीं तो तपस्या नहीं कऽ सकै छी, पत्नी नहीं तो स्वर्गक अधिकारी नहीं भऽ सकै छी गृहस्थ व्यक्ति। तैं पुरुष जखन कोनो कर्तव्य करै छै तऽ बायां हाथ में कुश लऽ कऽ, कनिया घर में काज करैत रहै छथिन, हरदम तऽ नहि बैसल रहथिन लग में, बायां हाथ में लऽ लै छथिन, अगर बैसथिन तऽ दहिना हाथ में बैसै छथिन। एहि तरहे ओ फल के प्राप्ति करै छथि, नहि तऽ 50% फल भेटै छै। यदि असगरे तीर्थ जेता पद्म पुराण कहै छथिन आधा पूरा फल नहि भेटतै। बिना पत्नी के व्रत करतै तऽ आधा आधे फल भेटतै। बिना पत्नी के यज्ञ के अधिकारी नहि, स्वर्गादिक लोक के अधिकारी नहि। ताहि दुआरे हमरा अहाँ पत्नी दऽ दिअ। भगवान कहलखिन जखन हम मंगलहुँ तऽ पत्नी तऽ अलग अलग तरहक होइ छथिन, एक तरहक तऽ होइ नहि छथिन। केहन पत्नी लेब सेहो कहू। कोनो भी चीज दुनियामे, चाहे बेटा हो, बर हो, घर हो, खेत हो, सब अलग अलग छै। एकेठाम खेत रहै छै 10टा, सबक खेतके उपजाउ जमीन अलग अलग रहै छै। एकेठाम घर छै 10टा, सब अलग अलग। एके अंगना अंगनामे 5 गो कनिया, पाँचो 5 तरहक। एके पिताके 5 गो बेटी, 5 गो बेटा, पाँचो गो स्वभाव अलग अलग, स्वरूप अलग अलग, गुण अलग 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 होइ छै ने, संस्कार अलग अलग। एक ही स्कूल में 40टा बच्चा, गुरुजी एकेटा, 40 बच्चा के गुण स्वभाव संस्कार विद्या अलग अलग। अहाँ केहन पत्नी लेब से हमरा कहू। करदम जी कहलखिन तथा स चाहम परिवे ओढ़ु काम समान शीला गृह में धेनु। समान शीला, जेहन हमर गुण है तेहने गुण वाली दिया हमरा। आइ काल्हि की भऽ गेलै हँ, सबके चाही बेटा से नीक पुतोहु। घटक जे हेतै कनि गोर कनिया देखबै कतौ, भले बेटा गोर नहि हो, बढ़िया पढ़ल लिखल हेबाक चाही। एकठाम तऽ विचित्र भऽ गेलै महाराज, 30टा घटक रिएक्ट केलकै। एकठाम बेटा बैंक में पास भऽ गेलखिन, बैंक मैनेजर। हम गेलहुँ, हम कहलियै किया ने अहाँ छाँट काँट करै छियै? हमरा कहै छथि कि जे सौस पढ़ल नहि भेटै छै, माने कनिया के माय पढ़ल नहि रहै छै। हम कहलियै देखियौ ई बर कनिया के बियाह हेतै कि समय सब दिन के बियाह हेतै? 30टा घटक के रिएक्ट, ठीके कहि रहल छी, हंसी दुआरे नहि कहै छी, एहि दुआरे रिएक्ट कऽ देल गेलै, लड़की के माय नहि पढ़ल छै। अच्छा एहन भेलै ने दुनियामे जे माय नहि रहू पढ़ल तऽ बेटा नहि पढ़ल, बेटी नहि पढ़ल हेतै। ओकर तर्क की रहै जे माय नहि पढ़ल हेतै तऽ बेटी की पढ़ल हेतै? आश्चर्य छै महाराज, सोचे विचित्र छै। तऽ कहलखिन महाराज केहन पत्नी ले? तऽ समान शीला, जेहन हमर गुण है, जेहन हमर आचरण है, जेहन स्वभाव है, जेहन हमर स्वरूप है, ओहने हमरा पत्नी दिअ। समान शीलाम गृह में धेनुम, जे हमर घर के चलबे वाली है, हमर घर के पवित्र करे वाली है, हमर जीवन के पवित्र करे वाली है, हमर वंश के उद्धार करे वाली है, एहन पत्नी हमरा दऽ दिअ। सबसे पहिले तऽ पत्नी मंगलखिन, ओ तऽ संजोग रहनि जे पत्नी कहलखिन, वाइफ नहि कहलखिन। भगवान से की मांगू? पत्नी मांगू, वाइफ नहीं मांगू। यद्यपि वाइफ के अर्थ होइ छै पत्नी और पत्नी के इंग्लिश वाइफ छियै, लेकिन बड़ अंतर भऽ जाइ छै। Without information fight every time is equal to wife. अब पत्नी पतनाद त्रायत इति पत्नी, जो पतन होने से बचाए, जो इज्जत बचाए, धर्म बचाए, कुल का उद्धार करे, उसी का नाम है पत्नी। तै संसार में जतेक संबंध हमरा अहाँके होइए, चाहे माय बाप, मामा मामी, काका काकी, नाना नानी, चाचा चाची, बहिन बहिनो, कतौ धर्म लागल छै? धर्म कतऽ लगै छै? पत्नीए टा मे। धर्म पत्नी, माता पिता के बाद जे कोनो संबंध छै ओहिमे धर्म पत्नीए टा मे लगै छै। माने धर्म संगनी छियै, धर्म पथ गामिनी छियै, हिनका बिना धर्म पथ के पथिक नहीं है। रुचि नाम के प्रजापति ब्रह्मलोक जाइत रहथिन। सप्तऋषिगण रोकि देलखिन, अहाँ नहि जा सकै छी। किया नहि जा सकै छी? कहलखिन अहाँ बियाह नहि केने छी, विवाह करू जाकऽ। विवाह के तात्पर्य अपना समाज में लोग की बुझै छै, आब ई महात्मा नहि रहला, बियाह कऽ लेलखिन, आ जे बियाह नहि केलखिन से बड पैघ महात्मा भऽ गेलखिन। ई सब बात नहि छै। विवाह तऽ छी महाराज सृष्टि के विस्तार करे के लेल, पितर के तृप्त करे के लेल। तखन रुचि नाम के प्रजापति आबि कऽ मनुजी महाराज के बेटी से विवाह केलथि, किया तऽ बिना पितृ से मुक्त भेने अहाँ ब्रह्मलोक के अधिकारी नहि छी। महाराज पांडु जिनकर बेटा अर्जुन भेलखिन, ओहो जाइत रहथिन ब्रह्मलोक। महात्मा सबके पाछू पाछू विदा भेलखिन, तऽ कहलखिन कतऽ जाइ छी? तऽ ब्रह्मलोक जायब। कहलखिन पहिले पितृ ऋण से उद्धार भेल, जाओ पहिले पितर के तृप्त करू अहाँ। तखन आबि कऽ कुंती और कुंती से प्रार्थना केलखिन, ओना तऽ हमरा संतान हैत नहि, श्राप लागल है, अहाँ संतान के उत्पन्न करू कोनो महात्मा के माध्यम से। तऽ कुंती कहलखिन हमरा कोनो महात्मा लगमे नहि जाय पड़त, हमरा तऽ दुर्वासा जी बचपने में मंत्र दऽ देने छथि। और ओ 5टा देवता के आवाहन केलखिन। धर्मराज युधिष्ठिर धर्म से प्रकट भेलखिन, इंद्र से प्रकट भेलखिन अर्जुन, पवन देवता से प्रकट भेलखिन भीम, और अश्विनी कुमार जे जुड़वा भय छथिन सूर्य भगवान के बेटा, उनका से नकुल और सहदेव प्रकट भेलखिन। ई 5 गो संतान के उत्पन्न केलखिन, तखन ओ ब्रह्मलोक के अधिकारी भेलथि। ताहि दुआरे हमरा एहन स्त्री दिअ जाहिसँ हम गृहस्थ धर्म के पालन हम नीक जकाँ करी। भगवान कहलखिन नीक पत्नी से की होइ छै सेहो कनि बुझाउ। नीक संतान हेतै, नीक संतान हेतै तऽ नीक समाज के निर्माण हेतै, नीक समाज हेतै तऽ नीक देश के निर्माण हेतै। धिये पुता पर ने समाज बनै छै, तऽ धिया पुता कखन बढ़िया हेतै? जखन बढ़िया पत्नी हेतै तखन। आ बढ़िया पत्नी कखन हेतै? जखन अपने पहिले बढ़िया हेब तखन। जखन तपस्या करबै तखन ने बढ़िया पत्नी भेटतै। आ दोसर के बड़ नीक कन्या छै तऽ हमरो बढ़िया कन्या भऽ जाय। हैठी वाली गाँव सुनल अछि ने, बगले मे छै। ओहि गाँव मे एकटा घटना भेलै अहाँके, झटका भैया के बियाह भेलै। भौजी बड नीक, महिला कहलकै अगर भौजी सनक कन्या नहि भेटतौ तऽ बियाह नहि करबो। लिअ, और नहि के नहि बियाह केलकै तऽ तेसर बेटा के बियाह करा लेलथि, बिचला ओहिना छै ढक ढक करैत। कहलकै नहि करबो, एके शर्त पर बियाह करबो जे कनिया भौजी सनक हेबाक चाही। आब ई हेतै photo state same to same हेतै कतौ? आइ काल्हिके सोच महाराज वेस्टर्न कल्चर आबि गेलै ने। पढ़ेबै अहाँ अल्फाबेट अलजेबरा करतै केना? जेबरे जकाँ ने। हाँ? जे पढ़ेबै सएह ने सीखतै भाय। ज्ञान देखियौ, जेहने भौजी तेहने कनिया हेबाक चाही। तऽ कहै छथिन महाराज जे नीक पत्नीसँ नीक संतान, नीक संतानसँ नीक समाजके निर्माण हेतै, तैं हमरा धर्म पत्नी दिअ। भगवानके हृदय गदगद भऽ गेलनि। भगवान कहलखिन अहाँके हम वचन दै छी, अहाँके तऽ बियाह हम ठीक कऽ के आबिए गेल छी, अहाँके तऽ हम बस ओहिना परीक्षा लैत रही। भगवान आबैसँ पहिले पहुँच गेलखिन बियाह ठीक करैके लेल। मने अहाँ जे चीज सोचबै, अगर भगवानके अहाँ शरणमे छी तऽ भगवान अहाँसँ पहिले व्यवस्था कऽ के राखि देता ओ चीजके। लेकिन कखन देता? जखन ओ बुझथिन जे आब जरूरत छै, अखन देबै तऽ बढ़िया हेतै तखन, अखन देबै तऽ बढ़िया। साइंस सिद्ध कऽ देलकै ई बातके। लोक कहै छै बच्चा नहि होइए, 2 साल भऽ गेल, 5 साल भऽ गेल, 7 साल। साइंस ओकरा रिसर्च कऽ के देलकै हेँ कि जखन ई शरीर बुझै छै जे माँके कोख आब पूरा पूर्ण तैयार छै, भगवान बुझै छथिन जे आब जखन एकरा संतान देबै तऽ ई सुयोग्य संतान हेतै, तखने संतान भगवान दै छथिन। आ नहि यदि अहाँ खूब ततेक जोर कऽ देबनि तऽ तखन असमय पर अयला पर मे विकृति भऽ जाइ छै संतानमे। सब चीजके नियम देलखिन हेँ। संतानमे विकृति कखन होइ छै, ई बातके हमेशा ध्यान रखबाक चाही। 4 दिन मासिक धर्म होइ छनि स्त्रीके, रजो धर्म होइ छनि रजस्वला। ई 4 दिन स्त्री पुरुषके बड़ा सतर्क भऽ कऽ रहबाक चाही। एहि 4 दिन यदि केओ गर्भाधान संस्कार कऽ लैए, एहि 4 दिन का भीतर ओकरा संतान में विकृति आबि जाइ छै। तैं देलखिन हँ गरुड़ पुराण में 7 राति के बाद, माने 4 दिन तऽ मासिक भऽ गेल अहाँके, ओहिमे 3 दिन आओर जोड़ि दियौ, 7 दिन का बाते कोनो अहाँ पूजा करैके अधिकारी छी, नीक कोनो व्रत करैके अधिकारी छी, नीक कोनो कर्म करैके अधिकारी छी, कियाकि 7 रात्रि तक ओकर प्रभाव रहै छै। 7 रात्रि के बाद जखन व्यक्ति संतान उत्पत्ति करै छथि, जेनाकि 8म रात्रि, 10म रात्रि, 12म रात्रि, 14म रात्रि, 16म रात्रि, तऽ पुत्र के प्राप्ति होइ छै। 9, 11, 13, 15म रात्रि में संतान उत्पत्ति करै छथि तऽ पुत्री के प्राप्ति होइ छनि। ई शास्त्र में लिख देलखिन। भगवान कहलखिन अहाँके विवाह परसू हैत, और अहाँके हम वचन दै छी जकर सोच एतेक नीक छै ओकरा घरमे हमरो जन्म लैके लेल मोन लालायित रहैए, तैं हम अहाँके बेटा बनि कऽ आयब। भगवान की कहलखिन? पुत्र बनि कऽ आयब अहाँके घरमे। मनुजी महाराज एलखिन घुमैत घुमैत बेटीके लऽ कऽ, देवहूतिके लऽ कऽ, दुनू गोटेके विवाह करा देलखिन। विवाह भेलाके बाद देवहूति महारानी बड्ड सेवा केलखिन मन हुनकर करदम जीके। केहन सेवा केलखिन तऽ नित्यम परिचरत प्रीत्या भवानी भवम प्रभुम पितृभ्याम प्रस्थिते साध्वी पतिमिंगित को विदा। जेना भोला बाबा के सेवा पार्वती महारानी करै छथि, पार्वती मैया दिन राति सेवा करै छथिन पार्वती मैया। अहाँ कोनो भी मंदिर में चलि जाउ, पार्वती मैया छोड़ने छथिन कतौ। अहाँ महादेव के पूजा करबनि ताहिसँ पहिले पार्वती मैया के अहाँके जल देबऽ पड़त। पार्वती जी के नाम से जल नहीं देबनि तऽ भोला बाबा स्वीकार नहीं करता। बड़ा सेटिंग छनि दुनू गोटे में, बड प्रेम छै। कनिया के मोजरे नहीं हमरा लग में एलै तऽ भगला कि नहीं तो मैं माता च पिता तो पहले अंगना वाली के सेवा करो, पहले मलकेन के सेवा, तखन मालिक के सेवा। जानकी जी के पहले आने पूजा करवे तो राम जी नहीं तकता। देवी भागवत में लिखल छे बिना राधा रानी के श्याम सुंदर कन्हैया दृष्टि नहीं दै छथिन। हुनकर सेवा करियो। भगवान तो किछु ने किछु इम्हर उम्हर करा देता, लेकिन यदि राधा रानी के पकड़ लेलहुँ, राधा रानी मनबै छथिन भगवान के, हमर भगत के ना दियौ, हमर संतान के ना दियौ। तैं पहले शक्ति के आराधना होइ छै। विवाह में पहले गौरी के पूजा के पहले महादेव के पूजा, पहले गौरी के पूजा होइ छै। तो नित्यम परिचरत प्रीतिया भवानी भवम प्रभुम। पार्वती मैया कना सेवा करै छथिन, तहिना सेवा करै छथिन देवहूति मैया। और एतेक सेवा केलखिन महाराज जे हिनकर सेवा के देख के करदम जी प्रसन्न भऽ कऽ कहलखिन, हे मनुपुत्री, अहाँके सेवा से हम बड प्रसन्न छी। स्त्री के जीवन में एतेक सेवा करबाक चाही स्वामी के जे स्वामी अपने आप समर्पण कऽ देथुन सब किछु। सेवा से पति वशमे होइ छथिन। कोनो जादू टोना नून पढ़ा कऽ वशमे नहि होइ छथिन। केना वशमे होइ छथिन? सेवा भाव से। पतिव्रता धर्म, पतिव्रता नारी ककरा कहल जाइ छै? जे पति के सेवा करै छै। सोई नारी शुभ गति अधिकारी, पति पद सेवत रहत सुखारी। अरुंधति के नाम सुनै छियै? वशिष्ठ जी के पत्नी छथिन अरुंधति। यह देवहूति के बेटी हेतनि आगू, वएह अरुंधति हेथिन। 7टा ऋषि छथिन, 7 गो तरेगन देखबै। एक ठाम तरेगन रहै छै, सप्त सप्त ऋषि रहै छथिन आकाश में, 7 गो तरेगन, लेकिन बीच में एकटा और तरेगन रहै छै, ओ के छथिन? अरुंधति। सप्त ऋषि मंडल में स्त्री के जगह छै, अरुंधति के जगह छै। सातों ऋषि के नेतृत्व करे वाली स्त्री छथिन आकाश में, सप्त तारा के मध्य में अनुसुईया सनक स्त्री। ओहो बेटी भेलखिन किनकर? देवहूतिये के बेटी भेलखिन। तऽ कहलखिन, अहाँ की चाही बाजू? कहलखिन, हे स्वामी, हमरा तऽ होशे नहि, अहाँके सेवा करैत करैत हम बड़ दुर्बल भऽ गेल छी। तऽ करदम जी जोग बल से हिनका सुंदर बना देलखिन। इच्छा रहनि जे घर होइते, सम्पत्ति होइते, तऽ जे जे मनमे कामना केलखिन अहाँके, ओ करदम जी जोग बल से प्रकट कऽ देलखिन। एहन घर बना देलखिन जे घर आकाशमे उड़ि जाइ छै, सूर्य लोक, चंद्र लोक, नक्षत्र लोक, कतौ पहुंच जाइ छै। विमान छियै ओ, ओहिमे हजारो भवन छै, हजारो दास दासी छै, हजारो नौकर चाकर छै, हजारो पलंग, हजारो गहना, हजारो साड़ी, सब भोग के सामग्री छनि राखल अलग अलग। 100 वर्ष तक घुमेलखिन अपना पत्नी के। खूब घूमू प्रेम से, अहाँ हमरा बड़ सेवा केलहुँ, अहाँके जे कोनो मनोरथ है से पूरा हम कर। और 100 वर्षक बाद हुनकर कोख से 9टा बेटी जन्म लेलखिन और दसम के रूप में भगवान पुत्र के रूप में प्रकट भेलखिन, कपिल के रूप में। बोले प्रेम से कपिल भगवान की जय हो। 9टा हिनका बेटी भेलै। 9टा बेटी भेला पर में बड़ा कष्ट भेलै देवहूति मैया के, कियाकि हिनकर पति जाय लगलखिन तपस्या करे के लेल। आब अहाँके संतान देलहुँ, आब हमरा छोड़ू, माया में नहीं फंसाउ, हम जाइ छी भजन करे। कहलखिन, हे स्वामी, अहाँ पहिले अपन कर्म के संपादन कऽ लिअ। एहि संसार में जे पुरुष कर्म और धर्म के संपादन नहीं करैया, ओकर सेवा से नहीं भगवान प्रसन्न होइ छथिन आ नहि ओकरा स्वर्ग भेटै छै। नेह यत कर्म धर्माय न विरागाय कल्पते। अहाँ पहिले कर्तव्य के पालन तऽ करू। कर्तव्य के पालन की छै? अहाँ जे 9टा बेटी के जन्म देलियै, ओकर घटकैती के करतै? हम करबै? पिता करबै छथिन कन्यादान, अहाँ करबियौ पहिले। और ई नौ बेटी के जखन घर बैस जेतै तखन अहाँ चलि जायब, नहि रोकब अहाँके। तखन मोन पड़लनि महाराज, भगवान जन्म लेलखिन तऽ ब्रह्मा जी एलखिन तऽ ब्रह्मा जी अपन बेटो सबके लऽ के एलथि। आब तऽ सेहनता होइत रहै बियाह करियौ। ब्रह्मा जी बुझि गेलखिन जे चिन्ता छनि हमर पुतोहके। ब्रह्मा जी कहलखिन चिन्ता नहि करू, लिअ ई 9टा बाबाजी देलहुँ अहाँके। मने अत्रि जी नामक जे पुत्र छलखिन तिनकर विवाह अनुसुईया से, अरुंधति के विवाह वशिष्ठ जी से, एहि तरहे 9 के विवाह करा देलखिन। एके दिन में निश्चिंत भऽ गेला। भगवान एलखिन, सब चिंता दूर भऽ गेलै। भगवान के अपना जीवन में बसेबियौन, अनियौन, देखियौ सब चिंता दूर भऽ जायत। चिंता कखन तक? जाबे तक भगवान जीवन में नहीं आबै छै। भगवान के जन्म उत्सव मनायल गेलनि खूब, सब जे छै से खूब बधैया मनेलथि। और जखन करदम जी जाय लगलखिन तऽ भगवान के परिक्रमा कऽ के भगवान कहलखिन आब अहाँ जाउ, मोक्ष मार्ग के प्राप्ति करब अहाँ। इमर घर में देवहूति मैया और भगवान केवल बचि गेला। जय जय राधा रमन हरि बोल, जय जय राधा रमन हरि बोल, जय राधा रमन जय राधा रमन, जय जय राधा रमन हरि बोल, जय राधा रमन हरि बोल, जय जय राधा रमन हरि बोल, जय जय राधा रमन हरि बोल, जय राधा रमन हरि बोल, जय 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 जय राधा रमन प्यारो राधा रमन, जय जय राधा रमन प्यारो राधा रमन, राधा रमन प्यारो राधा रमन, जय जय राधा रमन प्यारो राधा रमन, जय जय राधा रमन हरि बोल, जय जय राधा रमन हरि बोल, जय जय राधा रमन हरि बोल, जय जय राधा रमन हरि बोल। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय, हो, वृंदावन बिहारी लाल की जय हो। करदम जी चलि गेला भजन करे के लेल घर में देवहूति मैया। अब देवहूति मैया बार बार घर के सम्हारि रहल छै, बूढ़ भऽ गेलै। बूढ़ अवस्था भेला पर में अवस्था जखन बढ़ै छै महाराज तऽ माया मोह बढ़ि जाइ छै। हमरा बाद ई सम्पत्ति हमर के लेत, हमर तऽ बेटा महात्मे छथि, ई तऽ ढंगसँ रखता नहि। बड्ड चिंता होइ छै, पुत्र पौत्र पौत्रादि 10 पीढ़ीके चिंता लोक करैए। घरो लोक बनायत तऽ कहत जे 100 वर्ष तक टिकतै तेहन बना देलियै हँ। एहि तरह लोकके माया रहै छै। तऽ देवहूति माया मायासँ ग्रस्त भऽ कऽ भगवानके शरणमे एलखिन। तम त्वागताहं शरणं शरण्यं स्वभृत्य संसार तरु कुठारम जिज्ञासयाहं प्रकृते पुरुषस्य नमामि सद्धर्म विदां वरिष्ठम। आबि कऽ भगवानके शरणमे भगवान से प्रार्थना केलखिन जे हमर ई मोह माया केना दूर हैत से हमरा कहू। भगवान कहलखिन अहाँ हमरा शरणमे किया एलहुँ, हम तऽ अहाँके बेटा छी, बेटा तऽ मायके उपदेश नहि करै छै। देवहूति महारानी कहलखिन अहाँ बेटे नहि छी, अहाँ जगतके स्वामी छी, भगवान छी अहाँ। के कहलथि? ब्रह्मा जी। ब्रह्मा जी जाय कालमे कहलखिन कानमे पुतोहके, जीवनमे कोनो भी विपत्ति हुए तऽ हिनके शरणमे जाबी, भगवान छिया, दोसर ठाम जाके नहि काज छै, भगवान अहाँके लगेमे छै। हमर ई मोह माया केना दूर हैत, हमरा भगवत प्राप्ति केना हैत से हमरा कहू, हमर उद्धार केना हैत से हमरा कहू। भगवान कहलखिन, भगवानके दया लगलनि। भगवान कहलखिन माँ, जीवके उद्धार तखने हेतै जखन जीव हमरा शरण मे। देखियौ ई भगवान अपना मुँह से कहि रहल छथिन। एकटा होइ छै केओ कहि देलक ऋषि मुनि महात्मा तऽ चलू भाई अहाँ बुझबै जे बरगला देलक भऽ सकै अपना स्वार्थ द्वारे ब्राह्मणे सब बना देलखिन सब चीज, लेकिन एतऽ भगवान अपना मुँह से कहै छथिन। गीता के एतेक महत्व किया छै? गीता बुझलियै ने, गीता पुस्तक अर्जुन के जे ज्ञान भगवान देलखिन, ओ गीता के एतेक महत्व किया छै? कहै छथिन गीता सुगीता कर्तव्या किमन्ये शास्त्र विस्तरे या स्वयं पद्मनाभस्य मुख पद्माद विनिसृता गीता के एहि दुआरे एते महत्व छै जे गीता भगवान अपने मुँहसँ प्रवचन केलखिन अर्जुनके। तैं लोक बेसी ट्रस्ट करै छै ओहि परमे। बात बुझि गेलियै ने? एतऽ भगवान उपदेश कऽ रहल छथिन देवहूति मैयाके, माँ जखन जीव हमरा शरणमे आबि जाइए तखने ओ शान्तिके प्राप्ति करैए। हमरा शरणमे अबैके लेल की करऽ पड़तै? डायरेक्ट नहि जा सकै छी अहाँ भगवानक शरणमे, आ यदि जेबे करबै तऽ मोनो नहि लागत। डायरेक्ट जे अहाँ मन्दिर जेबै ने अनेरो केओ जे पकड़ि कऽ लऽ जायत तऽ मोन नहि लागत। मन्दिर मोन केना लागत? कथामे मोन केना लागत? पहिले कथा जे सुनैके जिनका बड्ड प्रेम छनि तिनकर संग करू। मन्दिर जे पहिलेसँ जाइ छथिन तिनकासँ दोस्ती करू, तखन अहाँके मन्दिर जायमे मोन लागत। पहिले भक्तके संग करू तखन भगवान भेटता, डायरेक्ट भगवान नहि भेटता। भगवान कहै छथिन योग आध्यात्मिक नित्य पुंसाम मतो निःश्रेयसाय मे। हे माँ, जखन जीव भक्ति करै छथि, भगत के संग करै छथि, तखने हमर कृपा अनुग्रह हुनका प्राप्त होइ छनि। प्रहलाद जी महाराज जे गुरुकुल में पढ़ै छलखिन, ओ गुरुकुल के सब बच्चा के भक्ति सिखा देलखिन, कीर्तन सिखा देलखिन। किया सिखेलखिन? प्रहलाद जी के टेंशन भऽ गेलै जे कहीं यदि हम भगवान के धाम जायब, हमर मित्र जते नरक, तऽ लोक की कहते? देखियो प्रहलाद जी के संग से कतौ नरक जाय, ई तऽ हमरे इज्जत पर पड़त। तैं प्रहलाद जी सबके भजन सिखा देलखिन, जकरो सबके वैकुंठ भेट जेतै। भेट गेलै। राम जी जतऽ जतऽ गेलखिन सबके सनातनी बनेलखिन कि नहि बनेलखिन? भगवान के भक्त जतऽ जतऽ जाइ छथिन अपने सनक लोक के बना दै छथिन। इएह तऽ होइ छै महाराज, दुर्जनो अपने सनक बनबै छै आ सज्जनो अपने सनक बनबै छै, दुनू के लोभ रहै छै। लेकिन ई लोभ बढ़िया हमरे सनक भऽ जाय, नीक सनक नीक हैब तऽ नीक बात, आ दुर्जन के संग करब तऽ दुर्जन बनब तऽ नरक जाय पड़त। सज्जन के संग करबाक चाही, सत्संग करू। बिनु सत्संग विवेक न होई, राम कृपा बिनु सुलभ न सोई। सत्संग करबै तऽ विवेक भेटत, विवेक भेटत तऽ भगवान भेट जेता, आ भगवान भेटता तऽ परम पद भेट जायत। ताहि दुआरे हे माँ, सुख और दुख से निवृत्त होइके लेल भक्ति करबाक चाही। एहि संसार में ऋषि मुनि महात्मा कहै छथिन जे आदमी के मोने छियै बंधन और मोने छियै उद्धार। एहि मोने से सब हेतै, एहि शरीर से किछु नहि हेतै। माताजी, एहि शरीर से, ई शरीर तऽ माध्यम है, शरीर माध्यम खलु धर्म साधनम। ई शरीर तऽ महाराज सुख दुख के अनुभव करे वाला चीज छियै, लेकिन उद्धार कथी से हेतै? मोन से। अच्छा, अखन जे अहाँ बैसल छी, एतऽ से मोन से बैसल छियै कि शरीर से बैसल छी? मोन अगर नहि रहत तऽ किया बैसबै? अहाँ कोनो रुपैआ देल जायत लास्टमे जाय कालमे 1000 टाका देल जायत अहाँके? से तऽ नहि देल जायत। अहाँ मोन से आयल छी। महाराज, नेता सब रुपैआ दऽ कऽ लोकके बजबै छै तऽ बड व्यवस्था करै छै, लेकिन एतऽ अहाँ मोन से आयल छी। नहियो व्यवस्था रहतै तैयो अहाँ नीचाँमे बैसल छी। घरमे लोग बढ़िया पलंग पर बैसै छै, बढ़िया सोफा पर बैसै छै, एतऽ तऽ कतौ लोग बैसै। एकर मतलब छै अहाँ मोन से बैसल छी। अहाँके मोन नहि रहत उठि कऽ विदा भऽ जेबै। लोक कहै छै ने, चाय पीब तऽ मोन नहि है, खेनाइ खायब नहि मोन है, सुतै लए चलबै अखन नहि मोन है सुतैके, आ जा कि मोन भऽ गेलै कनि बना तऽ कनि चाय, मोन भऽ रहल है अखन, अरे ला तऽ किछु खाइए लै छी, मोन भऽ गेल, आब हम जाइ छी सुतै लए, हमरा मोन भऽ रहल। एकर मतलब एहि शरीरके चलबै वला मन छियै। तैं मोने से लोग भक्ति करै छै, मोने से दुश्मनी, मोने से प्रेम, मोने से उद्धार, मोने से बंधन। मन एव मनुष्यानाम कारणम बंध मोक्षयो, गीता में लिख देलखिन है। मने से व्यक्ति भगवानक भक्ति करै छै, मन लागि गेलै। लोक कहै छै हमर बौआ के मोन नहि लगै छै पढ़ैमे, ई कहाँ कहै छै हमर बौआ के शरीर नहि लगै छै पढ़ैमे? सुनलियै कहियो हेतै? कनि आशीर्वाद दियौ, मन लागि जाय। लोक जेना काल्हि खर्चा भेलै, विवाह भेलै, सब आशीर्वाद की दै छथिन? बर कनिया के मन मिल जाय, इएह सबसँ बढ़िआँ आशीर्वाद छियै। लाखों करोड़ों खर्च केलहुँ, बर कनिया के मन के मिलन नहि भेलै महाराज, आत्मा के मिलन नहि भेलै। शरीर तऽ एना मिलन होइत रहै छै कतेक, लेकिन मन जाबे मिलन नहि भेलै ताबे तक ई लाखों रुपया खर्च सार्थक नहि हेतै, निरर्थक भऽ जेतै। ठीक तहिना जाबे मन हमर अहाँके भगवानमे नहि लागत ताबे हमर अहाँके उद्धार नहि है। ई मन केना लगतै? तऽ कहलखिन तितिक्षव कारुणिका सुहृद सर्वदेहिना। जिनका भगवान से पहले से प्रेम छै, जिनकर मन पहले से मिल गेल छै, ओहि व्यक्ति के संग कऽ लिअ, आगे किछु नहि करऽ पड़त। दुर्जन लगमे जाके बैसियो, अहाँके किछु नहि करऽ पड़त, अपने गारि सीख लेबै। अहाँ वेद पाठी लगमे जाके अहाँ बैस जाउ, एक महीनामे वेद सीख लेब अहाँ, अहाँके किछु नहि करऽ पड़त। हमसब तिरुपति बालाजीमे पढ़ैत रही, अपना एहिठमा तऽ मैथिलीमे पढ़ायल जाइ छै सब किछु, संस्कृत पढ़ि तऽ सकै छी लेकिन बाजि तऽ नहि सकै छी लैंग्वेज जेना एखन हम बाजि रहल छी। ओतऽ जखन गेलहुँ ओतऽ तऽ लिखल छै एतऽ जे 9 महीना गधो रहि जाय तऽ संस्कृत पढ़ऽ लागत, बाजऽ लागत, बोर्ड पर लिखल छै 9 महीना। अस्मिन स्थले नवमास पर्यंतम गर्धवा यदि विचरति सह संस्कृतवान भवति, लिखल छै ओतऽ। एक दिन एहन भेलै जे फर्स्ट फर्स्ट शुरूमे जाइ लोक तऽ मार्केटिंग सब करऽ पड़ै छै, सबटा बात व्यवस्था। हमसब चलि गेलियै मार्केट करै लए, सामान सब किनै लए, हॉस्टलमे सामान सबके आवश्यकता पड़ै छै। विलम्ब भऽ गेलै, 7:30 से 8:30 के बीचमे भोजन भेटै छै ओतऽ। मेस जे चलै छै अहाँके, 2 तरहक मेस छै, एकटा प्याज लहसुन वाला, एकटा बिना प्याज लहसुन वाला। हमसब बिना वालामे रही। 8:15 बाजि गेलै तऽ लोक सब कहलक आब नहि भेटत, तऽ थारी लऽ कऽ दौड़लहुँ। सब लगमे विद्यार्थी लगमे थारी रहै छै एकटा अपन अपन। तऽ एकटा अहाँके गार्ड भेटल, गार्ड सब रहै छै बहुत रास डेग डेग पर यूनिवर्सिटीमे। तऽ ओकरा हम पुछलियै कि भोजन अभी है कि नहि भोजन? तऽ हमरा के भोजनम इदानीम अस्ति गच्छतु शीघ्रम पाकशालायाम अन्नम अस्ति। लागल देह पर वज्र खसि पड़ल। ई गार्ड संस्कृत बाजि रहल छै और हमरा संस्कृत नहि बाजऽ होइए। आ ओ सामान्य सब होइ छै महाराज, कोनो पढ़ल लिखल लोक नहि होइ छै, संस्कृतक तऽ नहि छियै विद्यार्थियो। ई जखन सुनलियै भोजनम अस्ति गच्छतु शीघ्रम पाकशालायाम, तऽ प्रात भने अपना गुरु महाराज के फोन केलियै। आब तऽ हमरा तऽ मोने नहि लगैए, माथा दर्द करऽ लागल सोचि सोचि कऽ, हमरा कहिया संस्कृत बाजऽ आयत। तऽ गुरु महाराज के फोन केलियै, गुरु महाराज कहलथि ऐसे नियम लऽ लिअ, चुटियो पिपरीसँ गप करब तऽ संस्कृतेमे गप करब, ककरोसँ गप करबाक हुए जहिना है टूटल फूटल भाषामे तहिना बात करब। और धीरे धीरे एहन भेलै अहाँके 1 सालमे, 1 साल के 3 महीना मात्र हमरा सबके ट्रेनिंग भेलै और हमरा सबके संस्कृत बाजऽ आबि गेल। तऽ कहे के तात्पर्य जे पहले से संस्कृत सीखने रहे से ने ट्रेनिंग देलकै महाराज। भक्ति करवा के तऽ डायरेक्ट जेबै तऽ केना भेटत? जे पहले से ट्रेनिंग लऽ लेने छै तकरा शरण में जाओ, भगत का संग करो। और केहन भक्त के तऽ मजन्यन्येन भावेन भक्तिम कुर्वन्ति ये दृढ़ा। चुटपुटिया भगत के शरण में नहीं, जकर दृढ़ भक्ति छै, कठोर नियम छै जे नहि किछु भऽ जेतै हम भगवान के त्याग नहि कऽ सकै छी, चाहे कतबो विपत्ति आबि जाय हम भक्ति नहि छोड़ि सकै छी हम, कियाकि जीवन चक्र के छै ने बात महाराज। संसार में तऽ लोग एते जन्म लेते मरते जते एते सब दिन लगले रहते, लेकिन उद्धार तऽ आत्मा के करबाक है। और ये विषय वासना के चक्कर में पड़ि जायब, लोक तऽ चाहते छै जहिना हम छी फसल तहिना इहो फसल रहे। लोक के चाहे छै एतऽ उद्धार हेतै महाराज। आशुतोष जी हमर एकटा शिष्य छथि, अपन गामे के विद्यार्थी छिया। जखन हुनकर इच्छा भेलनि जे हम दीक्षा लऽ ली, संस्कृत लाइनमे हुनका अनलियनि, हुनका मंत्र देलियनि तऽ कते लोक कानऽ लगलै अहाँके। आ से के सब कानऽ लगलै तऽ जे संरक्षण नहि करैत रहै से सब कानऽ लगलै, जे एको टका रुपया नहि देने हेतै कहियो ओकर जीवनके लेल, जकरा पढ़ाबैमे हमरा सबके दिन राति मेहनत खर्च इत्यादि, हमरा सबके खूब खुशी, आ जकरा एको रुपया नहि खर्च ओ सब कनै। तऽ अहाँके तऽ हम कहलियै अहाँ सब किया कनै छियै? तऽ अभोग भऽ गेलै, भोग उठि गेलै। ओ महाराज ओकर उद्धार भऽ रहल छै, ओ नीक रास्ता पर आबि रहल छै। लोक कनि रहल है, कथी लेल कनि रहल है? तऽ जहिना हम माछ खाइ छी तहिना कहाँ खेतै आब काल्हिसँ? जहिना हम अंडा खा कऽ गुंडा बनबै तेना केना बनतै? ई संसारक नियम छियै। ओ घुसकुनिया कटतै तऽ अहूँके भक्सियारी कटबैत, ओ अपने नहि सुधरतै तऽ अहूँके नहि सुधरऽ देत। आ जे सुधरल रहै छै वएह अहाँके नीक रास्ता देखायत। बिगड़ल आदमी तऽ बिगाड़बे करतै महाराज। संसार में ककरा से शिक्षा लेबाक चाही, ककर बात मानबाक चाही? जे पहले से सुधरल रहे तकर बात मानबाक चाही। हम अब बात ककर मानै छियै जे बिगड़ल रहैया तकर। विद्वान कहता, पंडित कहता, हुनकर बात नहि मानब। बात किनकर मानब? समाजमे केओ कहि देलक फला आदमी, ओ हमरा कहि के गेल है। ककरो घरमे साउस कहि के जाइ छै, ककरो घरमे ससुर कहि के जाइ छै, हमहूँ दारू पीबै छलहुँ, तूँ दारू पीबिया, तू नहि भऽ जइहा बाबाजी, हमरा घरमे नहि धारै छौ। साउस ससुर कहि के गेलखिन। आ यदि वएह बाबा गाजा पीबैत हेथिन तऽ परंपरा चालू कऽ दियौ। घरमे दारू पीबैत हेथिन तऽ परंपरा चालू कऽ दियौ। बाबा छलखिन खोपड़ीमे तऽ खोपड़िएमे रहू, किया बना रहल छी छत? नीक चीज अनुकरण करल जाय कयल जाइ छै, आ गलत चीज अगर केओ कतबो केहनो व्यक्ति कहि दिया है, अगर वो पिता किया ने स्वयं है तो हुनको बात नहीं मानबाक चाही। प्रहलाद जी हिरण कश्यप के बात नहीं मानलखिन, हुनका दुख लगलनि। हिरण कश्यप कहलखिन हरि का भजन मत करो, मुझे भगवान मान लो। कहलखिन अहाँ तऽ भगवान छियै, माय बाप तऽ भगवान होइते छै, लेकिन जे सम्पूर्ण जगत के निर्माण करे वाला छथिन हुनके नाम जप कयल जाइ छै। भरि दिन लोग बाप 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 नहीं रटते, लोग डरते। लोग मायो लगमे जाके जे भरि दिन हम my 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 कहबै तऽ धुमुक्का दऽ देत। जाके देखियौ कनि, धिया पुता सब बेसी चीज जाइ छै तऽ दलक करकरा। लेकिन भगवान केहन छथिन, दिन राति कीर्तन अष्टयाम होइत रहै छै 24 घंटा, लेकिन हुनका एको रत्ती खराब नहि लगै छै। भगवान छथिन ओ, भगवान भगवाने टा भऽ सकै छथि, दोसर व्यक्ति भगवान नहि भऽ सकैए। भगवानक स्वरूप लोक मानि लै छै, मैं भगवान छिया, भगवाने के समान छथि, पितो भगवाने के समान छथि, आचार्य भगवाने के समान छथि, अतिथि भगवान के समान छथि, लेकिन अगर मतलब चतुर्भुजधारी भऽ जेतै, बरम पुरोही बर मांगलो, नहीं नहीं भऽ सकै। ताहि दुआरे हे माँ, जे हमर भक्तिके लेल सम्पूर्ण संस्कृत रहै छथि, हमर आश्रयमे रहै छथि, हमर कथा सुनै छथि, चाहे कतबो सुख दुख होइ छनि हमर ओ त्याग नहि करै छथि, एहन जे भक्त अहाँके जीवन बदलि जायत, अहाँके मन बदलि जायत। अहाँ देखबै भक्ति मार्गमे अयलाके बाद कतेक सुख भेटै छै लोक। कबीर बाबाके बड़ा सुन्दर पाँति छै, तीसरी लगाओ। भक्त वत्सल भगवान की जय, वृंदावन बिहारी लाल की जय। मन लागा मेरा यार फकीरी में, लागा मेरा यार। कबीर बाबा कहै छथिन, जो सुख पायो राम भजन में, जो सुख पायो राम भजन में, सो सुख नाही अमीरी में। मन लगा मेरा यार मन लगा मेरा यार फकीरी में, मन लगा मेरा यार फकीरी में। जो सुख पाऊं राम भजन में। ई संसार के नाम छै प्रेम नगर। ई झगड़ा नगर नहीं छियै, निंदा नगर नहीं छियै, चुगली नगर नहीं छियै, कुचिष्टा नगर नहीं छियै। ए नगर के नाम की छियै? प्रेम नगर। प्रेम नगर रहनी हमारी मगरूरी में। प्रेम नगर में रहनी हमारी, आहे थिरत सबका सुन लीजे। कर गुजरान गरीबी में, मन लगा मेरा यार। कुंडी बगल में सोटा, चारों दिशा जागीरी में। हाथ में कुंडी बगल में सोटा, काहे फिरत मगरू। चारों दिशा जागीरी में, चारों दिशा जगीरी में। कहत कबीर सुनो भाई साधो, कहत कबीर सुनो भाई साधो, साहिब मिले सबूरी में। मन लगा मेरा यार। हरि बोल। मन लगा मेरा यार फकीरी में। मन लगा मेरा यार फकीरी में। मन मन लगा मेरा यार फकीरी में। मन लागो मेरो यार फकीरी में। मन मन लागो मेरो यार फकीरी में। एहि तरह जखन उपदेश केलखिन जे भक्ति से विहीन छथि तिनका नरकादिक लोक के यात्रा करऽ पड़ै छनि माँ, और जे भक्ति पथ पर चलै छथि, भगति बंत अति नीचो प्राणी, अगर नीच से नीच व्यक्ति कियो है और हमर भक्ति करे तऽ हमरा प्रिय है, भले उच्च कुल में जन्म भऽ जाओ और हमर शरणागत नहीं है तऽ हमरा प्रिय नहीं है। एहि तरह उपदेश केलखिन हँ। देवभूति मैया के हृदय पिघलि गेलनि, नदीके रूप धारण कऽ लेलकनि। जखन कपिल भगवान देखलखिन माँ के उद्धार भऽ गेलनि तऽ भगवान ओतऽसँ विदा भेलखिन हँ, गंगा सागर पहुँच गेलखिन। गंगा सागर में एखनो कपिल भगवान के व्यक्ति दर्शन करै छथि। सब तीर्थ बार बार, गंगा सागर एक बार। जे केओ कपिल भगवान के बात मानि लै छथिन हुनका दोबारा नहि सुनऽ पड़ै छनि, एके बेर में उद्धार। और जे गंगा सागर चलि जाइ छथि एके बेर में सब तीर्थ के पुण्य। आ जे कपिल भगवान के दर्शन कऽ लै छथि हुनका माँ के कोख में दोबारा नहि आबऽ पड़ै छै। तैं हम अहाँ बड़भागी छी जे अलौकिक भागवत कथा सुनि रहल छी। हम आजू कथा के विश्राम दै छियनि और सबगोटे ठाढ़ भऽ कऽ आरती के दर्शन करी, हाथ पैर सोझ कऽ लिअ, बड़ा प्रेम भाव से आरती करैत कीर्तन करैत सबगोटे प्रसाद अवश्य लऽ लेब। ठाढ़ भऽ जाउ सबगोटे। तीसरी छै पहली पकड़ो। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। जय हो। राधे कृष्णा राधे कृष्णा कृष्ण कृष्ण राधे राधे, राधे श्यामा राधे श्यामा श्याम श्याम राधे राधे, राधे कृष्णा राधे कृष्णा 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 राधे राधे, राधे श्यामा राधे श्यामा श्याम श्याम राधे राधे, राधे कृष्णा राधे कृष्णा कृष्ण कृष्ण राधे राधे, राधे श्यामा राधे श्यामा श्याम श्याम राधे राधे, राधे कृष्णा राधे कृष्णा कृष्ण कृष्ण राधे राधे, श्यामा राधे श्यामा श्याम श्यामा राधे आरती कुंज बिहारी की, गिरधर कृष्ण मुरारी की, गगन सम अंग कांति का, गगन सम अंग कारी कारी कारी, राधिका चमक रही आली आली, राधिका चमक रही आली आली, लतन में ठाढ़े पुन्नागजाति करवीररसाल पुष्पै बिल्व प्रवाल तुलसी दलमञ्जरेवे त्वां पूजयामि जगदीश्वर मे प्रसीद। नानासुगन्धपुष्पाणि यथा कालोद्भवानि च पुष्पाञ्जलिर्मया दत्तं गृहान् परमेश्वरा। ओम मंत्र पुष्पांजलि समर्पयामि। ओम श्री सांग सायुध स्ववाहन स्वपरिवार भगवते श्री राधा कृष्णा नमः। ओम श्री पुराण सम्राट श्रीमद् भागवत महापुराणाय नमः। ઓમ નમઃ શિવાય, ઓમ નમઃ શિવાય, હર હર બોલ નમઃ શિવાય, ઓમ નમઃ શિવાય, ઓમ નમઃ શિવાય, હર હર ભોલે નમઃ શિવાય, ઓમ નમઃ શિવાય, હર હર ભોલે નમઃ શિવાય, નમઃ શિવાય, ઓમ નમઃ શિવાય, હર હર ભોલે નમઃ શિવાય, નમઃ શિવાય, ઓમ શિવાય, હર હર ભોલે નમઃ શિવાય, ઓમ નમઃ શિવાય, ઓમ નમઃ શિવાય, નમઃ શિવાય, હર હર ભોલે નમઃ શિવાય, હર હર ભોલે નમઃ શિવાય, નમઃ શિવાય, નમઃ શિવાય, હર હર ભોલે નમઃ શિવાય, નમઃ શિવાય, નમઃ શિવાય, હર હર ભોલે નમઃ શિવાય. જટાધરા શિવ જટાધરા, ધની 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 ધમ ગમ ધની સા ધની સા ધની આ શિવ જટા ની સા ગમ ગમ મ ગ ધની સા ધની સા ધા શિવાય નમઃ ધમ ધમ ધની ધમ ધની સા ગ ધની ધની ધમ ગમ ધની સા ધની સા ધરા શિવ હર હર ભોલે નમઃ શિવાય, હર હર ભોલે નમઃ શિવાય, નમઃ શિવાય, ઓમ નમઃ શિવાય, હર હર ભોલે નમઃ શિવાય, ઓમ નમઃ શિવાય, ઓમ નમઃ શિવાય, હર હર ભોલે નમઃ શિવાય. ગંગાધરા શિવ ગંગાધરા, સા ની સા ધની સા, ગંગાધરા શિવ ગંગા ગંગાધરા શિવ ગંગા, હર હર ભોલે નમઃ શિવાય, હર હર ભોલે નમઃ શિવાય, ઓમ નમઃ શિવાય, ઓમ નમઃ શિવાય, હર હર ભોલે નમઃ શિવાય, शिवाय, हर हर बोले, हर हर बोले।